તત્સત. શ્રીમતે શ્રી કૃષ્ણ ચંદ્રાય ગુરુણામ ગુરવે નમઃ. સ્વસ્તિ શ્રીમન મહાગણાધિપતયે નમઃ. ઓમ ભગવત્યે શ્રી સરસ્વત્યે નમઃ. અસ્મદ ગુરુ ચરણ કમલેભ્યો નમઃ. ઓમ અસ્મદ પરમ ગુરુભ્યો નમઃ. અસ્મદ સર્વ ગુરુભ્યો નમઃ. ધ્યેયં સદા પરિભવગણમભીષ્ટદોહમ તીર્થાસ્પદમ શિવવિરંચિનુतं શરણ્યમ ભૃત્યાર્તિહં પ્રણતપાલભવાબ્ધિપૂतं વંદે મહાપુરુષ તે ચરણારવિંદમ. હંસ ભગવાન સમારંભામ શ્રી નિંબાર્ક ભગવાન મધ્યમામ અસ્મદાચાર્ય પર્યંતા વંદે શ્રી ગુરુ પરંપરા. આનંદમાનંદ કરમ પ્રસન્નમ જ્ઞાન સ્વરૂપમ નિજ ભાવયુક્તમ યોગીન્દ્રમીઢ્યમ ભવડોગ વૈદ્યમ શ્રીમદ્ગુરુમ નિત્યમહં સ્મરામિ. વાંછાકલ્પતરુભ્યશ્ચ કૃપા સિંધુભ્ય એવ ચ પતિતાનાં પાવનેભ્યો વૈષ્ણવેભ્યો નમો નમઃ. શ્રી રાધામ કૃષ્ણ સ્વરૂપાં વૈ કૃષ્ણમ રાધા સ્વરૂપિણમ કલાત્માનમ નિકુંજસ્થમ ગુરુરૂપમ સદા ભજે. નમો બ્રહ્મણ્ય દેવાય ગોબ્રાહ્મણ હિતાય ચ જગદ્ધિતાય કૃષ્ણાય ગોવિંદાય નમો નમઃ. ભક્ત ભક્તિ ભગવંત ગુરુ ચતુર નામ બપુ એક, इनके पद वंदन किए नाशहि विघ्न अनेक। श्री राधा मेरी स्वामिनी, मैं राधे जो को दास, जन्म जन्म मोहि दीजियो श्री युगल चरण को वास। जय जय श्री राधा रमण, जय जय नवल किशोर, जय गोपी चित चोर प्रभु, जय जय माखन चोर। सिय राम मैं सब जग जानी, करहूं प्रणाम जोरी जोग पाणी। नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्। यं प्रव्रजन्तमनुपेतमपेतकृत्यं द्वैपायनो विरह कातर आजुहाव पुत्रेति तन्मयतया तरवो विनेदुस्तं सर्वभूतहृदयं मुनिमानतोऽस्मि। जन्माद्यस्यतोऽन्वयादितर्थश्चार्थे सुभिज्ञस्वराट् तेने ब्रह्म हृदय आदि कवये मुह्यन्ति यत सूरयः। तेजो वारि मृदां यथा विनिमयो यत्र त्रिसर्गो मृषा। धाम्ना स्वेन सदा निरस्तकुहकं सत्यं परं धीमहि। बोले प्रेम से राधा सर्वेश्वर भगवान की जय हो। श्री गुरुदेव भगवान की जय हो। सकल संत समाज की जय हो। श्री नाम संकीर्तन की जय हो। अनंत कोट वैष्णव की जय हो। श्रीमद् भागवत महापुराण की जय हो। श्री व्यास भगवान की जय हो। श्री सुखदेव जी महाराज की जय हो। श्री परीक्षित जी महाराज की जय हो। श्री हनुमान जी महाराज की जय हो। श्री गौरी शंकर भगवान की जय हो। जगेश्वरी गौ माता की जय हो। जय जय श्री राधे श्यामना महाराज की जय। जय जय श्री राधे श्यामना महाराज की जय। परम मंगलमय परात्पर अखिलेश्वर राधे भक्त वत्सल शरणागत वत्सल दीनबंधु कृपा सिंधु भगवान श्री राधा माधव परम पूज्य श्री गुरुदेव भगवान के चरण कमल में कोटिशः दंडवत प्रणाम करेत, परमाराध्य श्री राधा गोविंद भगवान को बारंबार वंदन करेत, भागवत भगवान श्री गौरी शंकर भगवान के चरण कमल में कोटिशः दंडवत प्रणाम करेत, मानव जीवन का सर्वोत्कृष्ट फल श्रीमद् भागवत महापुराण कथा सत्संग सप्ताह ज्ञान यज्ञ के आइ सप्तम दिवस में सब गोटे प्रवेश कर रहल छी। श्री राधा रानी के अहेतुकी कृपा करुणा के फलस्वरूप सब गोटे के ए देव दुर्लभ श्रीमद् भागवत कथा के रसास्वादन करे के सौभाग्य प्राप्त भ रहल है और सब गोटे हुनक चरणारविंद में हुनक नाम के गुणगान क हाजिरी लगावेत एहि कथा रूपी यात्रा के प्रारंभ करी। जय राधे श्री राधे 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 प्रिया प्रिया। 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 जय श्यामा श्री श्यामा श्याम श्यामा जय श्यामा। जय श्यामा श्री श्यामा श्याम श्याम जय श्यामा। जय राधे श्री राधे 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 प्रिया प्रिया। जय राधे श्री राधे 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 प्रिया प्रिया। हरि बोल। जय राधे घनश्याम राधे। जय राधे जय हो। नंदलाल राधे, जय राधे नंदलाल राधे। जय राधे श्री राधे, राधे राधे प्रिया प्रिया। जय राधे श्री राधे, राधे राधे प्रिया प्रिया। प्यारी प्यारी भोरी भारी बरसाने वाली, प्यारी प्यारी भोली भारी बरसाने वाली। प्यारी प्यारी भोरी भारी बरसाने वाली, प्यारी प्यारी भोली भारी बरसाने वाली। न्यारी न्यारी भोरी भारी बरसाने वाली, प्यारी प्यारी भोली भारी बरसाने वाली। प्यारी प्यारी भोरी भारी बरसाने वाली, प्यारी प्यारी भोरी भारी बरसाने वाली। प्यारी प्यारी भोरी भारी बरसाने वाली, प्यारी प्यारी भोली भारी बरसाने वाली। प्यारी प्यारी भोरी भारी बरसाने वाली, प्यारी प्यारी भोरी भारी बरसाने वाली। अति सुकुमारी न्यारी बरसाने वाली, अति सुकुमारी न्यारी बरसाने वाली। मोहन की प्यारी वृषभान की दुलारी, मोहन की प्यारी वृषभान की दुलारी। अति सुकुमारी प्यारी बरसाने वाली, अति सुकुमारी प्यारी बरसाने वाली। प्यारी प्यारी बोरी बारी बरसाने वाली। प्यारी प्यारी भोली भारी बरसाने वाली। करुणामयी कृपामयी मेरी दयामयी राधे, करुणामयी कृपामयी मेरी दयामयी राधे। करुणामयी कृपामयी मेरी दयामयी राधे, करुणामयी कृपामयी मेरी दयामयी राधे। करुणामयी कृपामयी कृपामयी करुणामयी करुणामयी कृपामयी कृपामयी मेरी दयामयी राधे, करुणामयी कृपामयी मेरी दयामयी राधे, करुणामयी कृपामयी मेरी दयामयी राधे। राधे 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 राधे। करुणामयी कृपामयी मेरी दयामयी राधे, करुणामयी कृपामयी मेरी दयामयी राधे, करुणामयी कृपामयी मेरी दयामयी राधे। प्यारी प्यारी भोरी भारी बरसाने वाली, प्यारी प्यारी भोरी भारी बरसाने वाली। राधे कृष्णा राधे कृष्णा कृष्ण कृष्णा राधे राधे, राधे श्यामा राधे श्यामा श्याम श्याम राधे राधे, राधे कृष्णा राधे कृष्णा कृष्ण कृष्णा राधे राधे। हरि बोल। राधे श्यामा राधे श्यामा श्याम श्याम। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय, राधा रानी सरकार की जय हो। श्री गुरुदेव भगवान की जय हो। जय जय श्री राधे श्याम, जय जय श्री राधे श्याम नाम महाराज की। यशोदाया सुतां कन्यां देवक्याः कृष्णमेव च रामं च रोहिणी पुत्रं वसुदेवेन विभव्यता। परम आदरणीय श्रोता बंधु, रसमयी भात मातृशक्ति कृपामयी भक्तिमयी हमर सबके बड़ भाग है। मानव जीवन के सर्वोत्कृष्ट फल हमरा सबके प्राप्त भऽ रहल है। अकारण करुणा बरुणालय सच्चिदानंद घन स्वरूप भगवान श्री कृष्ण रसमयी कृपामयी करुणामयी रास रासेश्वरी श्री राधा रानी ब्रजमंडल में अवतरित भक अपन लीला के द्वारा भक्त सबके आनंद प्रदान कर रहल छथिन। हुनकर जीवन के लक्ष्य एकटा छनि जे कना के भक्त के आनंद दिए। हम ओ दिन राति 24 घंटा कृपा करुणा आनंद के लुटाबैत रहै छथिन, ते हुनकर नामे छनि बरसाने वाली। बरसबैत रहै छथिन। हुनकर वर्षामे कखनो, कृपा रूपी वर्षामे कखनो कमी नहि होइ छै। हमरे सबके पात्रतामे कमी रहि जाइ, हुनकर करुणामे कोनो कमी नहि छै। लोक कहै छथिन कहिया कृपा करथिन हमरा परमे। कृपा 24 घंटा कऽ रहल छथिन। हुनकर कृपा नहि छनि तऽ मनुष्य शरीर केना भेटल? दुर्लभो मानुषो देहो। हरेक स्थिति में भक्त ओहि कृपा करुणा के अनुभव करै छथि। अनुभव करे वाला चीज छी, आनंद अनुभव करे वाला चीज छी। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। जय हो। भक्तमाल जी के चरित्र श्रवण करैत रही, ओहिमे कहै छथिन भक्तमालकार जे श्रीमद बल्लभाचार्य जी महाराज के शिष्य एक से एक भेलखिन, जाहिमे श्री सूरदास जी महाराज विश्वविख्यात छथि। तहिना हुनका से पहिले दीक्षा प्राप्त भेलनि श्री श्री कुंभन दास जी महाराज के। कुंभन दास जी भगवान के परम भक्त, वृंदावन में परसौली, ब्रज में जे परसौली जगह छै एकटा परासौली गांव, ओतहि हुनकर गाम रहनि। भगवान के परम भक्त बेटी के कहलखिन, बेटी कनी शीशा लो, कनी चानन करब, कनी आसन लो, कनी भजन करब। कहलखिन पिताजी ने घर में शीशा है ने आसन छै। मने ओ एहन भक्त भगवान के जे हुनका घर में आसन नहीं रहे जे आसन पर बैस के भजन करते। हम सब रंग बिरंग का आसन, आसन बासन, तै पर आसन, तै पर सिंहासन। हुनका आसन नहीं रहे, एतऽ तक कि दर्पण नहीं रहे जाहिमे तिलक करितै। तिलक केना करै छलखिन? गिलास में एकटा पत्थर के गिलास रहे, पाथर के नहीं बनबै छै गिलास सब, देख मार्केट में आब उपलब्ध होइ छै। ओहिमे जल भरि दै छलखिन आ ओहिमे मुँह देख कऽ चानन करितै। पानिमे जे छाह होइ छै ओहिसँ चानन करै छलखिन। ठाकुर जी हुनका जहन ओ भजन करै लए बैसै छलखिन तऽ हुनका कोरामे आबि कऽ खेलाइ छलखिन। ठाकुर जी प्रकट भऽ कऽ साक्षात दुलार मलार कऽ के कन्हा पर चढ़लहुँ, एक हाथ से उधरलहुँ, एक हाथ से उधरलहुँ, फेर चलि जाइ छलखिन। तऽ भगवान जे ओहि दिन सुनलखिन जे हिनका शीशो नहि छनि चानन करै लए, बड़ा दया लगलनि। तऽ ठाकुर जी ओहि समय के जे राजा मान सिंह, हुनका सपना देलखिन भगवान, यहाँ जाके हमर भक्त जे छथि कुंभन दास जी, तिनकर सेवा करियौ जाके, कियाकि हम बड़ प्रयास केलहुँ, हमर सम्पत्ति ओ नहि लऽ रहल छथि। राजा छियनि अहाँ, यदि बस के मना लेबनि तऽ मानि जेतै। कुंभन दास जी आबि के गेट पर बैसल, सरकार हमरा भगवान आदेश केलथि है जे अहाँके सम्पत्ति दैके लेल। कहलखिन हमरा कोनो सम्पत्तिके नहि काज, सम्पत्ति लैके लेल मानव शरीर हमरा भेटबे नहि कयल, हम तऽ भजन कर। ओ जे कुंभ एलखिन मान सिंह, गेट पर मान सिंह एलखिन तऽ भगवान कोरा से चलि गेलखिन, अलक्षित भऽ गेलखिन कोरामे जे रहथिन बैसल। कतबो प्रयास केलखिन मान सिंह जे अहाँके नामसँ हम चाहै छी एकटा राज्य अहाँके नामसँ दऽ दी अथवा एकटा गाम दऽ दी अहाँके नामसँ, कहलखिन कोनो वस्तु नहि। अंतमे कहलखिन कोनो शीशो तऽ लऽ लिअ जे चानन करै लए। कहलखिन ओहो नहि चाही, शीशा लऽ कऽ की करब हम, हमरा कोनो वस्तुके अभाव नहि है, हरि भजन भेट गेलै, यह हमर संपत्ति छी। मान सिंह चलि गेलै। राजा कते खुशामद करतै, बेसी खुशामद नहि कऽ सकैए। अरे महात्मा अजीब है, फक्कड़ है, मनमुखी है, चलि गेल। भगवान एलखिन, भगवान कहलखिन हम कतेक हरान से बेचारा के मनेने रही और वो संपत्ति लऽ के आयल रहे, तऽ अहाँ किया नहि लेलियै? तो कुंभन दास जी कहलखिन सरकार मान सिंह गेट पर एलै तऽ अहाँ भागि गेलहुँ, हमरा संपत्ति भेटल नहि, संपत्ति दै के लेल आयल तखने अहाँ हमरा छोड़ि कऽ चलि गेलहुँ, और यदि हम संपत्ति लऽ लितहुँ तऽ की लगे अहाँ हमर कोरामे आबि कऽ बैसबै, हमरा संगे खेलेबै? अहाँ संपत्ति दै लए एलथि राजा, से तऽ अहाँ भागि गेलहुँ हमरा छोड़ि कऽ, कियाकि हमरा पता है जे वास्तविक भगवान के जे परम आनंद छै ओ दुखे में प्राप्त होइ छै, सुख में प्राप्त नहि होइ छै। यदि हमरा सुख भेट जाए तऽ सबसे पहिले तऽ अहीं हमरा छोड़ि देब। तो भगवान के एहन एहन भक्त भेलखिन हैं जो भगवान से संसार के संपत्ति तो छोड़ दियो, स्वर्ग वैकुंठ ब्रह्मलोक तक नहीं मांगलखिन हैं। एतऽ तक कि सबसे पैघ आनंद छै मोक्ष में, मोक्ष भेट गेलै, जे मुक्ति प्राप्त करे के लेल ऋषि मुनि महात्मा दिन राति लागल रहै छथि, लेकिन ओ मोक्षो नहीं मांगे छथिन भगवान के भक्त सब, भगवान से मुक्ति नहीं मांगे छथिन, भगवान से की मांगे छथिन? तो अर्थ न धर्म न काम रुचि गति न चहो निर्बाण, जन्म जन्म रति राम पद यह वरदान। हमरा अर्थ नहीं चाही, धर्म नहीं चाही, काम नहीं चाही, मोक्ष नहीं चाही, की चाही? तो जन्म जन्म रति राम पद, राम जी के चरण से प्रेम भ जाए, एहिके अलावा दोसर किछु नहीं चाही। तऽ भगवान तऽ कहै छथिन जकरा पर हम अनुग्रह करै छी तकर सबसे पहिले छीन लै छियै। देखै छियै हमरा से प्रेम करैके लेल कतेक कते तऽ बर्दाश्त कऽ सकै, हम देखऽ चाहै छियै। बड़ अनुग्रह कऽ के जीवनमे विपत्ति अबै छै। कुंती महारानी तऽ विपत्ति मंगलखिन हेँ और हमसब विपत्ति से घबरा जाइ छी। तो बलिहारी वा दुख की जो पल पल नाम जपाए, वास्तविक में जे श्रद्धा करुणा कृपा से भगवान के नाम जीव दुख में लै छथिन, सुख में नहीं भऽ पाबै छै। गोपी सबके देखियौ जीवन में, गोपी सब सर्व सुख के त्याग कऽ के भगवान के शरण में गेलखिन हँ। भगवान के प्राप्ति के जखन अवसर एलै ने तो महाराज महात्मा जी के हम कनि आगू में बैसे ला, एका एकाध कनि आबियो सामने में, कनि दर्शनो हेबाक चाही। बैसियो सामने वहां। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। भगवान के प्रेमी भक्त जहन सामने में रहै छथिन तऽ नीक लगै छै, और अहाँ तऽ कथा के रसिक श्रोता छियनि भगवान के। तऽ कहै छथिन महाराज गोपी सबके सर्वस्व त्याग कऽ के भगवान के शरण में गेलखिन। नहि संतान के प्रति मोह रहलनि, नहि घरक संपत्ति के प्रति मोह रहलनि, सबटा मोह के त्याग कऽ के भगवान के शरण। भगवान जे जे कहै छथिन शास्त्र में ओकर अक्षरशः पालन यदि केओ केलखिन तऽ गोपी केलखिन। भगवान अर्जुन से कहै छथिन गीता में, सर्वधर्मान परित्यज्य मामेकम शरणम व्रज। सब धर्म छोड़ दियो तो सब धर्म धर्म तो एकेटा छै, एको धर्म परम श्रेय। तो बहुवचन किया कहलखिन सर्वधर्मान परित्यज्य, सभी धर्मों को छोड़कर। कहलखिन एतऽ जे धर्म छै ओ कर्तव्य के नाम छियै। दुनिया के जकरा कर्तव्य कहाँ असली बुझि गेल छै, जे क्षणभंगुर छै, नश्वर छै, ओहि कर्तव्य के छोड़ि कऽ अहाँके सबसे परम कर्तव्य जे भगवान के भजन है, भक्ति है, तकरा पकड़ू। अहाँ भगवान के पकड़ लेबै तऽ अहाँके संसार नहि छूटत, संसार अपने आयत अहाँके पकड़े के लेल। संसार के केओ आइ तक पकड़ के राखिए नहि सकल, संसार के आइ तक केओ खुश कऽ के चलने है चलि सकल, पूर्ण रूप से केओ खुशी दऽ सके संसार के। दुनियामे अहाँ सर्टिफिकेट ककरो भेट गेलै नहि, हमरा ई बड पूर्ण सुख देला आइ तक। नहि पत्नी, नहि पति, नहि माता, नहि पिता, नहि पुत्र, नहि मालिक, नहि नौकर, सबके कतौ ने कतौ कनि ने कनि कमी रहि जाइ छै। तैं भगवान कहै छथिन सर्वधर्मान परित्यज्य मामेकम शरणम व्रज, हमर शरण में आबि जाओ अहाँ। कि पांचों पांडव के घर छूटि गेलै? कि सुदामा जी के परिवार छूटि गेलै? नहि छूटलै। सबटा तऽ छथिन नहि हुनका, लेकिन ओ मूल कर्तव्य, प्रथम कर्तव्य हरि भक्ति के देलखिन। से कहै छथिन एतऽ जे जाहि दुनिया के लेल हम भक्ति से विमुख छी, हमर परिवार में हमर साउस की कहतै, हमर ससुर की कहतै, हमर पति, हमर पत्नी, हमर घर परिवारक लोक की कहत हमरा। भगवान कहै छथिन तखन तऽ ठीक छै, तू ओकरे सबके प्रसन्न कऽ के राख, अगिला जन्म जे फेर 84 लाख जोनी वाला रफ्तार पकड़ चालू हेतौ जहन तऽ देखिए भाई फेर से नर्सरी से चालू करू। ताहि दुआरे हरि भक्ति श्रेष्ठ छै महाराज। मनुजी महाराज मनुस्मृति में कहै छथिन, मनुजी महाराज मनुस्मृति में कहै छथिन शतम विहाय भोक्तव्यम, एक सा काज के छोड़ के भोजन कऽ लेबाक चाही। सहस्रम स्नान माचरेत, 1000 काज के छोड़ के स्नान कऽ लेबाक चाही। लक्षम विहाय दातव्यम, 1 लाख काज के छोड़ के दान कऽ लेबाक चाही। अतिथि अभ्यागत अगर आवे तो उनकर स्वागत सम्मान कऽ ली। सर्वम त्यक्त्वा हरिम भजेत, और अंत में कहै छथिन सबटा छोड़ के हरि भजन करू। तो सबटा छोड़ के हरि भजन करू मतलब स्नान नहीं करू, भोजन नहीं करू, अतिथि अभ्यागत के स्वागत नहीं करू। कहलखिन सब करू, लेकिन पहले दिन के शुरुआत अहाँ हमर भजन से करू ने। भगवान कहै छथिन नींद खूजल अहाँके ओतै सब देखियौ ने, कराग्रे वस्ते लक्ष्मी कर मध्य सरस्वती करमूले तु गोविंद प्रभाते कर दर्शनम। हाथ के देख के कराग्रे वस्ते लक्ष्मी कर मध्य सरस्वती करमूले तु गोविंद, हाथ के अग्र भाग पर में लक्ष्मी जी के ध्यान करियो, दर्शन करियो। कर मध्य में, हाथ के मध्य में सरस्वती महारानी के विद्या रेखा बीच में अछि, हुनकर दर्शन करू। करमूले तु गोविंद, सभक जैर गोविंद छै, गोविंद के दर्शन करू। हाथ में हाथ आगू कऽ के अब देखियौ एक श्लोक में से भगवानों के नाम के भऽ गेलै, भगवती के नाम सेहो भऽ गेलै। धरती माता के क्षमा याचना करू। समुद्र वसने देवी पर्वत स्तन मंडिते विष्णु पत्नी नमस्तुभ्यम पाद स्पर्शम क्षमस्व मे। एक बात प्रातः स्मरणीय छै, संत मुनि महात्मा के स्मरण करियौन, नवग्रह के स्मरण करियौन, चिरं सप्त चिरंजीव के स्मरण करियौन, पंचकन्या अहिल्या कुंती तारा इत्यादि के स्मरण करियौन, हरम हरिम हरिश्चंद्रम भोला बाबा के स्मरण करियौन, हरि भगवान का स्मरण, हरिश्चंद्र जी का स्मरण, हनुमान जी का स्मरण, बलराम जी का स्मरण, पुण्य श्लोको नलो राजा राजा नल का स्मरण, दमयंती का स्मरण, युधिष्ठिर जी महाराज के पांचों भाई का स्मरण, भगवान जनार्दन का स्मरण। ई भोरे भोर अहाँ भगवान के नाम लऽ के यदि काज करबै तऽ अहाँ की जुलुम भऽ जेतै की? मुंह में चाय दै से पहले की भगवानक नाम नहीं लेल जा सके की? अन्न जल के एक बूंद जाय से पहले आँखि खूजल सबसे पहले भगवान के नहीं, ई सब अभी है। तो जे अहाँ के इष्ट छथि, सीताराम छथि, सीताराम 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 करू। भगवती छथि, भगवती के नाम जप करू। हर हर महादेव महादेव छथि। नारद पुराण में देलखिन है 3 बेर महादेव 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 जे कऽ लै छथि हुनकर समस्त दुर्गति दूर भऽ जाइ छै, हुनकर समस्त पाप ताप नष्ट भऽ जाइ छनि। हे महादेव 3 बेर ततेक सुंदर ततेक नीक लगै छनि लोक जे हुनका महादेव कहै छथि। नारद पुराण के वाणी कहि रहल छी अहाँके। हनुमाने चालीसा पढ़े तऽ अहाँ उठू। यदि बजरंग बली प्रिय छथि, अहाँके गौरी माता प्रिय छथि, गौरी माता के नाम लऽ लिअ। डिहबार बाबा प्रिय छथि, हुनके नाम लऽ लिअ। अपन इष्ट के मना लिअ और ताहिके बाद क्रियाकलाप करू तऽ देखियौ तऽ अहाँके पूरा दिन एकदम चकाचक, राति तक अहाँके मन आनंदित रहत जे भोरे भोर सबसे पहिले हम 10 मिनट भगवान के भजन कऽ लेबै। भगवान के नाम जप करे वाला के स्नान इत्यादि के पुण्य प्राप्त, स्नान, ध्यान, वेद, तीर्थ यात्रा, दान, सब चीज के फल प्राप्त भऽ जाइ छै ओकरा। भगवान के नाम में एतेक सामर्थ्य छै। ताहि दुआरे गोपी सब यानि यानि हि गीतानि तदबाल चरितानि च। संसारक जे कोनो काज करै छथि तऽ भगवान के स्मरण करैत, नहाय लए जाइ छथि गीत गबैत कीर्तन करैत, चिपड़ी पाथे ले जाइ छथि गीत गबैत, दही के मंथन करै छथि माखन बनाबै लए, ओहो भगवान के गीत गबैत, घी बनबैत रहै छथि भगवान के स्मरण करैत रहै छथि, साउस के सेवा करैत रहै छथिन और भगवान के याद करैत रहै छथिन, स्वामी के सेवा भगवान बुझि के, बेटा के सेवा भगवान बुझि के, हरेक क्रियाकलाप में यदि करते कर्म करो विधि नाना मन राखो जहाँ कृपा निधाना, तो कर्म योग नहीं भको कर्म भक्ति योग में परिवर्तित भऽ जाइ छै। हरेक जीव 24 घंटा कर्म करै छै, सुतलो में कर्म करै छै, जागलो में कर्म करै छै, तऽ कर्मक फल करते के प्राप्त हेतै। कर्मक जे फल छै ककरा भोग करऽ पड़तै? कर्ता के। लेकिन यदि कर्म करैत भगवान के स्मरण करैत जीव भगवान के समर्पण करैत कर्म करै छथि तो कर्ता के नहि फल भेट के ओ महाराज ओ फल समाप्त भऽ जेतै, ओकर दोष नहि लगतै, सुख भेटतै लेकिन दुख नहि भेटतै ओकरा, कियाकि भगवान कहै छथिन ई बात। यो कर्म ग्रंथि के जरा के राग कऽ दै छियै। नारायणा एति समर्पये तत्, हम 24 घंटा में जे कोनो कर्म केलहुँ कहबनि भगवान के स्मरण कऽ के भगवान के सौंप देलियनि, जीवन का मैंने सौंप दिया सब भार तुम्हारे हाथों में। की बाबा सुनि रहल छथिन कि नहि? उद्धार पतन अब मेरा है सरकार तुम्हारे हाथों में, मुझ में तुझ में बस भेद यही, मैं नर हूं तुम नारायण हो, मैं हूं संसार के हाथों में संसार तुम्हारे हाथों में, जीवन का मैंने सौंप दिया सब भार तुम्हारे हाथों। एहि तरह जीव के चलबा छै। गोपी भाव यह छी हमर जीवन के हरेक सांस सांस पर भगवान छथि, अंग अंग में गोविंद छथि, ओ हरेक कण कण में गोविंद के देखै छथिन। यह छै गोपी भाव। गोपी भाव मने एक एक इंद्री से भगवान के नाम के रस के पीबैत रहै छथिन। दुनिया में तो छथिन लेकिन दुनिया से ऊपर उठ के छथिन। तन में राम मन में राम सब में राम समाया। ताहि दुआरे हुनकर भाव केहन छनि तऽ ओहि भाव के ग्रहण करै लए बड़का बड़का ऋषि मुनि महात्मा सब एलखिन। गोपी भाव के अपना देश में एक से एक महात्मा भेलखिन, जाहिमे जीवन मुक्त महात्मा में महर्षि लोमस जी और महर्षि जावाली जी के नाम अबै छनि। उपनिषद में हिनकर चरित्र छै। महर्षि जावाली जी ब्रह्म विद्या का आचार्य छियै। जे ब्रह्म विद्या के एक अंश अगर भेट जाओ ककरो तो जीवन महाराज ओकर एहन आनंदित भए छै की कहू। ओहि ब्रह्म विद्या के एक अंश भेटलनि श्री स्वामी विवेकानंद जी के, और 40 वर्ष में जे काज कऽ के चलि गेलखिन से जुग जुग में लोक के नहि कयल हेतै ततेक काज कऽ के स्वामी विवेकानंद एहि धरती पर से चलि गेला। सनातन धर्म के झंडा के शिकागो में जाके फहरा देलखिन। देवियों और सज्जनों इतनी तो कहलखिन। एहि शब्द के सुनि के महाराज ताली बजैत रहि गेलै 5 मिनट। ओ परमानंद हुनका समर्थ गुरु श्री रामकृष्ण परमहंस जी के द्वारा प्राप्त भेलै। और समर्थ गुरु राम कृष्ण परमहंस जी महाराज औठा छाप रहे, कोनो स्कूल नहीं गेल रहे। ये ब्रह्म विद्या कतऽ से आबि जेतै ककरा लग में कहनाइ कठिन छै महाराज। जकर हृदय में पात्रता छै, श्रद्धा छै, करुणा छै, ओ सबटा चीज अपने आप आबि जाइ छै, समाहित भऽ जाइ छै। जेना समुद्र में पात्रता छै तऽ यथा नद्यः स्यन्दमानाः समुद्रे स्तम गच्छन्ति नाम रूपे विहाय। समुद्र ककरो से कहै नहि छै आ आ आ, लेकिन गंगा यमुना सरस्वती नर्मदा कावेरी तुंगभद्रा समस्त नदी एहि नदी से ओहि नदी के संपर्क से एहि नदी से ओहि नदी के संपर्क से समुद्र में जाके मिल जाइ छै। ठीक तहिना जीव एहि भाव के धारण कऽ के परम पुरुष परमात्मा में मिल जाइ छै, कियाकि यह हमर सबके परम लक्ष्य है। हम आत्मा छी, हम शरीर नहीं छी। शरीर तऽ नाशवान छै, एक दिन चलि जेतै, लेकिन हम सब थोड़े मरबै महाराज। कियाकि नाम सदैव लोक के रहै छै, और नाम की छै? वह प्राण शक्ति छै जे कखनो मरै नहि छै। आत्मा सदैव अजर अमर रहै छै। जकर कृत्य एहि संसार में नीक छै ओ सदैव अमर रहै छै। देशभक्त मंगल पांडे जी नहीं मरला, देशभक्त श्री सुभाष चंद्र बोस जी नहि मरलथि, देशभक्त श्री भगत सिंह जी नहि मरला, ओ सदैव अमर छथि। ताहि दुआरे हम नाम ले कलाम कहै छथि अमर रहे, कियाकि हुनकर कीर्ति इस धरातल पर विद्यमान छनि। कीर्ति यश से जीवती। ताहि दुआरे अपन जीवन के चरित्र के एहन शुद्ध और एहन नीक बनेबाक चाही जे आबे आबे वाला पीढ़ी हमरा सबके याद करे और नीक सोच के याद करे, आदर पूर्वक याद करे। वो कखन हेतै तऽ जखन हम सब अपना हृदय के पवित्र बना लेब, आचरण के परिशुद्ध बना लेब, मन के पवित्र बना लेब, अपन जीवन के सत्संग में लगा लेब, अपन जीवन के समाज के कल्याण में लगा लेब, राष्ट्र के हित में लगा लेब, तखने हमर सबके नाम सदा सदा के लेल अमर रहत। गोपी भाव के महर्षि जावाला जी, जावाली जी एक दिन भ्रमण करैत करैत हिमालय पर्वत पर गेला। अभिमान रहे हम तो ब्रह्म विद्या के आचार्य छी, एक छत्र सम्राट छी, ब्रह्म विद्या के संपूर्ण ब्रह्म विद्या प्राप्त भऽ गेल रहे। और जखन हिमालय के शिखर पर गेलै तऽ देखलखिन एकटा दिव्य परम सुंदरी 16 वर्षीय एकटा युवती के देखलखिन बलकल वस्त्र पहिरने बैसल, और ओ देवी के शरीर से दिव्य कांति प्रवाहित होइत रहे, दिव्य तेज के किरण निकलैत रहनि हुनका देह से, मानू सैकड़ों होय हेलोजन लागल देह में बल्ब के रोशनी निकलैत, एहन दिव्य आभा रहे। हिमालय के तुंग शिखर पर जखन देखलखिन हुनका तो जाकर महर्षि जावाला जी गेलखिन और कहलखिन जे हे देवी, एहि घनघोर निर्जन प्रांत में जतऽ चारू तरफ केवल हिम शिखर छै, बर्फे बर्फ छै, माइनस डिग्री टेम्परेचर में, तो माइनस डिग्री टेम्परेचर कहते हैं तो 55 75 एते एते माइनस डिग्री टेम्परेचर हिमालय के शिखर पर छै महाराज। और एतऽ अहाँ बैस के किनकर ध्यान कऽ रहल छी? अहाँ के छी? काशी त्वम का विमोचेम, अहाँ के छी? अरे हे देवी, अहाँ किनकर ध्यान कऽ रहल छी? तो कहलखिन हे महात्मन, हम ब्रह्म विद्या छी, हम ही ब्रह्म विद्या छी। जे ब्रह्म विद्या के एक अंश यदि ककरो प्राप्त हो जाओ तो दुनिया में सम्राट पद पर सुशोभित भ जाइए। हम ही ब्रह्म विद्या छी। तुरंत प्यार पर खसलखिन, यह ब्रह्म विद्या के तो आचार्य हम छी और आइ तक ब्रह्म विद्या दर्शन नहीं देने रहे। हे देवी, अहाँ के दर्शन हमरा प्राप्त भेल, लेकिन हम बुझऽ चाहै छी जे अहाँके प्राप्त कऽ के जीवन, अहाँके प्राप्त कऽ के जीव जीवन मुक्त भऽ जाइए, अहाँ किनकर ध्यान करैत रहिए? तऽ ब्रह्म विद्या कहलखिन हम अपन विद्या से संतुष्ट नहि छी, अपन पद प्रतिष्ठा से संतुष्ट नहि छी, ताहि दुआरे जुगल सरकार राधा माधव के भक्ति करे के लेल हम एतऽ बैसल छी। जाबे ओ हमरा नहि प्राप्त हेतै ताबे हम जीवन हमर संतुष्ट नहीं है, जीवन तृप्त नहीं है। नहीं देवी भागवत में लिखल छे कृष्ण भक्ति विहीनस्य मूर्खस्य जीवनम वृथा। भगवान श्री कृष्ण के जावे भक्ति जीव के नहीं प्राप्त है तावे जीवन ओकर बेकार छे, व्यर्थ छे। भोला बा दिन राति भजन करैत रहै छथि, पार्वती मैया दिन राति विष्णु सहस्रनाम के पाठ करै छै। आ पढ़ियो पद्म पुराण में एलखिन पार्वती मैया पूछे ले भोला बाबा से जे हम नित्य विष्णु सहस्रनाम के पाठ करै छी, लेकिन अगर कहियो कोनो दिन एहन होए नोथारी तोथारी बढ़ि जाए, कुटुम्ब अभ्यागत सब तऽ अहाँके तऽ भरि संसार के सबटा कुटुमे छथि अहाँके, से यदि कहियो काल के आबि जाइ छै तऽ भोजन तोजन बनबै के चक्कर में कनी हड़बड़ी भऽ जाए पाठ करे में, ओहि दिन के हम की करिए से कहू। तो भोला बाबा पार्वती मैया से कहै छथिन जाहि दिन हड़बड़ी रहे ने तऽ एकटा श्लोक पाठ कऽ लेब आ अतिथि अभ्यागत के सेवा करब। राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यम राम नाम बड़ाणने, राम नाम बड़ाणने। भगवान श्री राम के एक अक्षर एक नाम राम, 1000 भगवान के विष्णु के नाम के जप केला के फल एक बेर राम कहला से फल प्राप्त भऽ जाइ छै। और भविष्य पुराण पर यो भविष्य पुराण में व्यास भगवान रचना करै छथि, जहन भविष्य पुराण में हुनका से प्रश्न कयल गेलै जे अहाँ राम नाम के तऽ सर्वोपरि कऽ देलियै। 1000 विष्णु के नाम और विष्णु भगवान के नाम और एक नाम राम नाम, तऽ की रामो नाम से श्रेष्ठ किनको नाम? कहलखिन हाँ, रामो नाम से श्रेष्ठ नाम किनकर? कहलखिन 1000 बेर राम और एक बेर सीता, एक बेर किशोरी जी के नाम। 1000 राम नाम और एक बेर श्री किशोरी जी के नाम, तऽ एते भऽ जाइ छै महाराज। ताहि दुआरे महात्मा सब सीताराम सीताराम जप करै छथि, छुछे राम राम नहि। कतेक किशोरी जी के महत्व छनि से देखियौ, ई भविष्य पुराण के बात कहि रहल छी अहाँके। ताहि दुआरे मिथिला के जे भाव छै ओ भाव पूरा दुनिया में भाव नहीं छै। किशोरी जी के भाव से संपन्न रहू, किशोरी जी के खूब भजन करू। सिया सिया रटबे आठो जाम है मिथिले मेरा। स्नेह लता छोड़ी जग आस हे मिथिले में रहबे, अपना किशोरी जी के टहल बजेबे है मिथिले में रहबे। खूब प्रेम से किशोरी जी के सेवा करियौन। यह किशोरी जी जानकी जी ब्रजमंडल में राधा रानी के रूप में प्रकट भेलखिन। वह किशोरी जी पार्वती जी, हुनका में कोनो भेद नहीं छै। ताहि दुआरे लोक हमरा सबके जे जे नहि भाव के बुझै छै जे राधा तत्व की छथिन, शिव तत्व की छथिन, राम तत्व की छथिन, दुर्गा तत्व की छथिन, कृष्ण तत्व की छथिन, वएह सब अपना में झंझट करै छै आपस में। सब एक तत्व छथिन महाराज, कतौ भेद नहि छै। अहाँके जे प्रिय छथि तिनकर आश्रय लऽ लिअ, वएह रटैत रटैत कल्याण भए। प्रेम से कहियौ राधे राधे। राधे राधे। ताहि दुआरे गोपी भाव सर्वोपरि भाव छै महाराज। गोपी सबके भाव की छनि तऽ कुछ लेना ना देना मगन रहना। भगवान के भक्ति में मगन रहै छथि, किशोरी जी के सेवा करै छथि। भगवान के संगे किया ने गेलखिन? आइ यदि हमरा सबके पता रहत जे हमर स्वामी दिल्ली में छथि, छोड़ के चलि गेला, तऽ चलि जेबनि कि नहि चलि जेबनि? तऽ वृंदावन से मथुरा के दूरिये कतेक रहै से पहिले कहू। तऽ नहि गेलखिन, एहि दुआरे नहि गेलखिन जे गोपी सब बुझै छथिन जे हमर सबके करुणामयी कृपामयी राधा रानी तऽ हमरे लगमे छथि। ई तऽ विरह वेदना ओ तऽ चाहते छथिन। वृत्रासुर कहलखिन ने, समंजसत्वा विरहज्य कांक्षे। वृत्रासुर भगवान से की मंगलखिन? हमरा विरह दिअ, हमरा लगमे नहि हो, लेकिन अहाँ जे नहि आबि रहल छी से विरह वेदना दिअ हमरा। विरह मने बुझलियै ने, वियोग, दूरी। स्वामी लग में रहै छथिन तऽ पत्नी के ओते प्रेम नहि कयल होइ छै जते दूर भेला पर व्यक्ति के प्रेम हृदय में रहै छै, ओ समीप भेला पर नहि रहै छै लोक के। वास्तविक प्रेम के परिचय तऽ दूरिये भेला पर में होइ छै व्यक्ति के। कियाकि अगर साल में एक दिन मिलन हेतनि, मास में एक दिन मिलन हेतनि, तऽ ओ जे भावना छै ओ भावना ओ सब दिन नहि हेतै। तो गोपी सब भक्ति के अलग अलग भक्ति छै, प्रेमा भक्ति, विरह भक्ति, अलग अलग दास्य भक्ति, रस भक्ति, सख्य भक्ति, अलग अलग भक्ति छथिन ने। भक्ति के अलग अलग प्रकार देलखिन, एक प्रकार के भक्ति नहीं छथिन। हमरा सबके तऽ किछु देलहुँ आ किछु दिअ, ई वाला भक्ति सबसँ नीक लगैया। अहूँके किछु देलहुँ, हँ, विदेश्वर स्थान वाला जिलेबी देलहुँ, हमरो सबके जीवन एहिना लाल कऽ दियौ जेहन लाल लाल रहै छै तू रौदमे टक टक करैत, तेहने हमरो सब पर कृपा करियौ। हमरा सबके तऽ एतनी से मतलब है, जिलेबी खुआएब तऽ जिलेबी सनक हमर सबके जीवन बना दिअ। लेकिन गोपी सबके छथिन विरह वेदना दिअ हमरा। मम गुण गावत पुलक शरीरा, मम गुण गावत पुलक शरीरा, गद गद गिरा नयन बनीरा, गद गद गिरा नयन बनीरा, मम गुण गावत पुलक शरीरा, मम गुण गावत पुलक शरीरा, गद गद गिरा नयन बनीरा, गद गद गिरा नयन। भगवान कहै छथिन हमर भगत के लक्षण लक्ष्मण जी से सुना रहल छथिन पंचवटी में भगवान रामचरितमानस में शूर्पणखा को अभी से पहले। तऽ मम गुण गावत पुलक शरीरा। हे लक्ष्मण जी, हमर भक्त ओ छै जे हमर गुण के गावैत गावैत हुनकर कंठ अवरुद्ध भऽ जाय, बाजल नहि, गद गद गिरा नयन बहनीरा। केना बुझबै जे भक्ति हृदय में आबि गेल? कि कंठ अवरुद्ध भऽ जाय और आँखि से स्वतः नोर निकलऽ लागे, अश्रु बिंदु, बुझियौ भक्ति हृदय में आबि गेल छै। तऽ ई कखन हेतै? जखन दूरी हेतै तहने ने हेतै यौ। लग में रहला पर तऽ अनेरो मन रहतै एकदम, किया लोक। ताहि दुआरे गोपी के प्रेम के भाव के बढ़बै दुआरे और ई भाव एहि जगत के देखाबै दुआरे भगवान जैन सब जैन के मथुरा गेलखिन। गोपी के प्रेम और बढ़ि गेलै, लेकिन गोपी वृंदावन के छोड़ के नहीं गेलखिन, कियाकि हुनका पता छनि जे कतौ जेता ने तऽ घुमि फिर के आबैए पड़तै, कियाकि एतऽ हमर श्री किशोरी जी छै और हुनका एको क्षण के लेल भगवान छोड़ नहीं सकै छै। ई भाव गोपी सबके भाव छै, सर्वधर्मान परित्यज्य वाला भाव छनि गोपी सबके। गोपी सामान्य व्यक्ति नहीं छथि और श्री कृष्ण सामान्य मनुष्य नहीं छथि। हुनका सामान्य मनुष्य जे बुझै छनि ओकरा अपराध लागि जाइ छै। संत के प्रति, भगवान के प्रति, भगवान के नाम के प्रति जे संदेह करैए ओकरा अपराध लागि जाइ छै, नाम अपराध। हम सब जे भजन करै छी ओहि भजन के फल किया नहि भेटैए हमरा सबके? भजन तऽ कऽ रहल छी लेकिन फल नहि भेट रहल है, किछु देख नहि रहल छी, ओकर कारण की छै? तऽ संत के अपराध, भक्तक अपराध, भगवान और संत में भेद, ई सब जे हमरा अहाँ सबके जे जीवन में भऽ जाइए ओ अपराध के कारण ओ नाम के फल हमरा सबके नहि भेटैए। ताहि दुआरे संत अपराध नहि हुए, भक्त अपराध नहि हुए, भगवान के नाम सर्वोपरि, ई बात हृदय में रखबाक चाही। भगवान के नाम के कोनो चीज से तुलने नहि करबाक चाही, सर्वोपरि छथिन महाराज। नाम महाधन है अपनो, नाम सर्वोपरि छथिन भगवान के, भगवानक भक्ति सर्वोपरि छथिन, एहि भाव से व्यक्ति के जीवक चाही। आओ आगू अनेक लीला भेलै हैं। जखन गोपी सब एलखिन वापस तऽ महाराष्ट्र मंडल से, ककरो मन में संदेह नहीं भेलै गाम घर के लोक के जे हमर बेटी, हमर कनिया, हमर पुतोह कतऽ छलै एते काल भरि राति? कियाकि सबके पता छै, कियाकि सब तऽ महात्मे छथिन। तऽ महर्षि जावाली जी ब्रह्म विद्या के पैर पर खसलखिन जे हमरा केना ओ भाव प्राप्त हैत से हमरा कहू, हम तऽ अभिमान में रही। तऽ कहलखिन अहूँ तपस्या करू। तऽ 7 कल्प तपस्या केलथि, तखन जाके महर्षि जावाली जी गोपी बनि के एलथि, चंद्रानना नाम के गोपी बनि के ब्रजमंडल में जन्म लेलथि और भगवान के भक्ति केलथि। दंडक वन के समस्त ऋषि मुनि महात्मा सब गोपी बनि के एलखिन हँ। ई गोपी स्त्री नहीं छथिन, स्त्री शरीर अहाँके लागि रहल छथि, लेकिन सब महात्मा छथिन, बड़का बड़का महात्मा। रामावतार के जतेक महात्मा रहथिन ओ सब सब गोपी। हनुमान जी महाराज के नहीं रहल गेलनि तऽ हनुमान जी चारू शिला सखी रूप सखी बनि गेलखिन राधा रानी के सेवा करे लए। हमर सरकार के जे मिथिला कुंज आश्रम वृंदावन में, ओहिमे चारू शिला सखी रूप हनुमान जी सखी रूप में चवर डोला रहल छथिन सरकार के। पूरा विश्व में अहाँके ई रूप के दर्शन नहीं आयत वृंदावन कतौ, जे वृंदावन में सरकार के द्वारा स्थापित श्री हनुमान जी महाराज सखी रूप में हनुमान जी राधा रानी के सेवा चवट डोला कर रहल छै। संपूर्ण विश्व के लेल महादेव जे छै, लेकिन वृंदावन में महादेव लहंगा चुनरी पहिर के, झुमका पहिर के, नाक में नथिया लगा के ठाकुर जी के सेवा करे छथिन। रास गोपेश्वर महादेव निधि बन लग दिन भरि तऽ शिवलिंग रूप में पूजा होइ छनि, लेकिन साँझ पड़ित रोज हुनकर श्रृंगार होइ छनि, सखी बनै छथिन। एक दिन ओ भोले भंडारी बनकर ब्रज की नारी वृंदावन आ गए हैं, आबऽ पड़लनि हुनका। ई गोपी भाव भीष्मिता में अंत में मरी काल में गोपी भाव को स्वीकार केलखिन है। भगवान से कहलखिन हे श्याम सुंदर कन्हैया, कनि गोपी वाला माखन चटा दिया ना हमरा। कहलखिन से किया? तऽ कहलखिन ओकर माखन यदि हमरा जीह पर आबि जाय तऽ ओकर वाला भाव प्रेम हमरो हृदय में आबि जाय। ताहि दुआरे निम्बार्क संप्रदाय के अनुसार गोपी प्रेम मांगे छथिन भगवान से, गोपी प्रेम की भिक्षा दी जाए। हम सब तो योग्य नहीं छी, कियाकि जीवन पर्यंत तऽ पापे केलहुँ और कए रहल छी दिन राति पाप। धर्म तो एक लेश मात्र धर्म नहीं है, लेकिन जखन निम्बार्क संप्रदाय के अनुसार दीक्षित व्यक्ति के ई शरीर छूटे छनि तो हुनका गोपी रूप भगवान दै छथिन और मोहन मोहनी महल में भगवान सेवा दै छथिन। कतौ दऽ देथिन झाड़ू ताड़ू लगबे वाला तऽ भऽ जेतै, ओतनी से काज चलि जेतै। महाराज प्रेम से कहियो राधे राधे। राधे राधे। कोनो भी काज भेट जेतै ओतनी में जीवन धन्य भऽ जेतै महाराज। तो गोपी प्रेम की भिक्षा दी जाए, कैसे होई मोहि अपनो कर ली जाए। तब गुण गावत दिवस बितावत, दृग भड़ियावत है हो प्रेम विभोर। राधे। एहि तरह राधा रानी से विनती करै छथिन। ठाकुर जी सबके हृदय से लगेलखिन है। भगवान एकटा अजगर के रूप में विद्याधर रहे, सुदर्शन नाम के विद्याधर, तिनकर उद्धार केलखिन है। नंद बाबा के जब पैर पकड़ लेलखिन भगवान उनकर उद्धार केलखिन। शंखचूर नामक यक्ष महापापी राधे गोपी सबके जखन पकड़ के लऽ के जाइत रहथिन तऽ भगवान हुनकर वध कऽ के मणि निकालि लेलखिन माथा से और आबि के देलखिन बलराम जी महाराज के, हुनकर उद्धार केलखिन। एकटा अरिष्टासुर नामक राक्षस रहे जे बरद बनि के साँढ़ बनि के आक्रमण केलकनि भगवान पर। भगवान जेना लोग धोबी कपड़ा के उठा के पटकै छै जाठि पर मे, तेना उठा के पटक देलखिन, आ जेना कपड़ा में सब पानि के लोग निचोड़ै छै तेना निचोड़ि देलखिन। प्राणांत भऽ गेलै ओकर। अरिष्टासुर के जखन मृत्यु भेलै तऽ अरिष्टे निहते दैत्य कृष्णेनाद्भुत कर्मणा कंसायाथाह भगवान नारदो देव दर्शन। अरिष्टासुर के मृत्यु पर जखन कंस के बड़ा कष्ट भेलै, टेंशन बढ़ि गेलै, तऽ देवर्षि नारद बाबा ओकर चिंता के दूर करे लए आबि गेलखिन। आ जाके गुरुजी के देखलखिन तऽ कंस महाराज दौड़ के जाके प्रणाम केलखिन। गुरुजी, अहीं के विषय में सोचैत रही, अखन हमर दुनिया में हमर चिंता के दूर करे वाला केओ नहीं, अहाँ चिंता हमर दूर करू सरकार, हमर टेंशन बढ़ल जा रहल है, बीपी बढ़ि रहल है। कहलखिन किया बीपी बढ़ि रहल है? तऽ सरकार हमर जे कोनो दूत वृंदावन जाइए, जाइत तऽ देखै छी ओकरा, आबैत नहि देखै छी, कतऽ चलि जाइ छै, हड्डियो गुड्डियो ओकर नहि भेटै छै महाराज, एकटा रोइया तक नहि देखै छी ओकर। देवर्षि नारद बा कहलखिन यशोदाया सुताम कन्याम देवक्याः कृष्णमेव च रामं च रोहिणी पुत्रम वसुदेवेन विभव्यता। हे महाराज कंस, अहाँके जे बहिन बहिनो छै देवकी और वसुदेव जी, और अखन जे वृंदावन में अहाँ सुनै छियै नंद बाबा के बेटा छनि, रोहिणी के बेटा छनि, राम और कृष्ण जे छै तो वसुदेवी जी के बेटा छथिन। और अहाँ के हाथ से जे बेटी, हाथ से कन्या छूट गेलै आकाश में, यशोदाया सुताम कन्या, ओ यशोदा मैया के बेटी रहती। कंस अवाक रह गेल, ई केना भऽ गेलै सरकार, एतेक रास पैरा कमांडो चारू तरफ से, तखन लेकिन सर्जिकल स्ट्राइक भऽ गेल। बसदेव जी महाराज चुपचाप राति में पहुंचा देलखिन नंद बाबा के ठमा, आ बेटी के लऽ के आबि गेलै, अहाँके पतो नहि चलल, अहाँके एहन कमांडो सब रहे ओकरा सबके नींद दाबि देलकै, सूतल में चलि गेला। कंस महाराज के बड़ा कष्ट भेलनि, म्यान से तलवार निकालि लेलखिन, वध कऽ देबनि आब हिनकर, तऽ तुरंत हाथ पकड़ि लेलखिन। निवारितो नारदेण तत्सुतो मृत्युमात्मनः। नारद जी कहलखिन बसदेव जी के जहां मारिए देबनि ताहिसँ अहाँके लाभ हैत, तैयो तऽ अहाँके काल जीविते रहता, ताहि दुआरे हिनका मारलासँ किछु लाभ नहि होइवला है। काज एहन करू जे साँपो मरि जाय लाठियो नहि टूटे। हिनका जल्दी से बंदी बंदी गृह में जेल में दियौन, तऽ दुनू गोटे के बंद करू जेल में। सोचे छ नारद बाजी तऽ एक राक्षस छी, कखन यदि अटैक कऽ देतनि तऽ पहिले कनि हिनका सुरक्षित सुरक्षा प्रदान कराबी, जेल में रहता तऽ सुरक्षित रहता। बसदेव जी देवकी जी के जेल में दिया देलखिन और कहलखिन सुनू, हम जे कहै छी से काज करू, अहाँ लग में एक से एक सेना है, अपना घरारी पर कुकुरो बता रहे छै, काज एहन करू जे कृष्ण और राम दुनू गोटे मथुरा आबि जाइत। मथुरा में आबि जेता तऽ मथुरा में हुनकर बल नहीं चलतनि, तो वृंदावन में ने पहलवान छथि, एतऽ तऽ अहीं के बल चलि रहल है। हुनका अनावे के प्रयास करू। अहाँ लग में 5-5 टा पहलवान है, कुबलिया पीर हाथी है, केसी नाम के राक्षस है, व्योमासुर नाम के राक्षस है, और सबसे पैघ पहलवान तऽ अहाँ अपने छी। जे केओ नहि करते से तऽ अहाँ कऽ के देखा देबै महाराज। अहाँ तऽ एहन बलशाली छी जे बायां हाथ से महेंद्र पर्वत के उठा लेने रहे कंस। एते बलशाली रहत कंस जे परशुराम भगवान समेत महेंद्र पर्वत के उठा लेलखिन। तऽ परशुराम भगवान प्रसन्न भऽ के धनुष देलखिन, शिव धनुष। कहलखिन जो ई लऽ जो, आ जे एकरा तोड़ि देतै तऽ तिनके हाथे अहाँके मौत हैत। जाओ, वएह शिव धनुष अहाँ लग में राखल है। ओहि शिव धनुष के यज्ञ करू, पूजा करू, उत्सव मनाओ, सबके पत्र दियौन। तऽ नंद बाबा के आदेश करबनि तऽ नंद बाबा दौड़ल हेतै, अहाँके अधीन छै। नंद बाबा के आबैत देख के कृष्ण और बलराम जी सेहो कहथिन हमहूँ जायब। तऽ राम कृष्णो ततो मह्यम मृत्यु किल निदर्शितः। ओ जखने एतै तऽ मरवा देबनि अहाँ। कहलखिन सरकार अहाँ बात तऽ सबटा ठीक कहलियै, लेकिन ई नहि कहलियै जे हुनका आनै लए के जेतै, कियाकि जे जाइ छै से अबिते नहि छै, तऽ हुनका आनै लए के जायत? तऽ कहलखिन अहाँके दलमे सबटा खराबे लोक नहि है, एकटा नीको लोक छथि। हरेक व्यक्तिके पार्टीमे नीक खराब सब ठाम जड़ चेतन गुण दोषमे। अहाँके पार्टीमे अक्रूर जी महाराज छथि, महामंत्री अक्रूर जी, ओ नंद बाबा के मित्र छथिन, हुनका पर में सब विश्वास करै छनि। अहाँ हुनका पठाओ पत्र दऽ के, तऽ हमरा विश्वास है जो आबि जेता। तुरंत अक्रूर जी महाराज के बजेलखिन, सबटा बात सुनेलखिन, पत्र हाथ में देलखिन, रथ सौंप देलखिन। अक्रूर जी महाराज मोने मोन गदगद, आइ हमर कते भाग्य जागि गेल से देखियौ, जे कंस के डर से वृंदावन नहीं जाइत रही, आइ डायरेक्ट हमरा टिकट भेट गेल। आब जाके डायरेक्ट एहि नयन से भगवान के दर्शन हमरा भऽ जायत। हम कते भाग्यशाली छी, कंस महाराज के कृपा से हमरा भगवान भेट गेल। आगि जखन लगै छै घर में तऽ निकहा पानि से लोग नहीं जे नीके पानि से मिझा, खराबो पानि यदि लग में रहै छै तऽ वएह से मिझा जाइ छै, डबरो के पानि काज कऽ जाइ छै महाराज जी। जरूरी नहीं छै जे नीके लोग से काज हेतै, कखनो कखनो खराबो लोग से काज भए जाइ छै। अक्रूर जी महाराज कहै छथिन दुनिया के लेल भले पापी हेता, लेकिन हमरा लेल तऽ परम धर्मात्मा छथि, कियाकि हुनके कृपा से भगवान के हमरा दर्शन हैत। मने भक्त खराबो व्यक्ति के विषय में गलत नहीं सोची छथि। ई जाके विदा भेलै तऽ केसी कहलखिन सरकार एकटा काज करू, अहाँ एहि चक्कर में नहीं पड़ू, हमरा ऑर्डर दिअ, अक्रूर जी महाराज के जाय से पहिले हम वध कऽ के आबि जाइ छियै। तऽ केसी गेलखिन घोड़ा बनि के, भगवान हुनको उद्धार कऽ देलखिन। हुनका उद्धार कऽ के भगवान से बड़ा प्रेम भाव से बैसल रहैत एकटा पाथर पर में, वह कलम देवर्षि नारद बाबा एलखिन। एक बार नारद ब्रज आए, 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 देखी श्याम का बहु सुख पाए, देखी श्याम सुख पाए, एक बार नारद ब्रज आए, एक बार नारद ब्रज आए, परम अलौकिक लीलाधारी, परम अलौकिक लीलाधारी, परम अलौकिक लीलाधारी, परम अलौकिक लीलाधारी, जय जय जसुमती अजिर बिहारी, जय जसुमति अजिर बिहारी, जय जय जसुमती अजिर बिहारी, जय जय जसुमति अजिर बिहारी, एक देवर्षि नारद बाबा के आगमन भेलनि। भगवान दौड़ के जाके प्रणाम केलखिन। देवर्षि उपसंगम्य भागवत प्रवरो नृप, मोते अधिक संत कर लेखा। भगवान ओ संत के देख के प्रणाम करै छथिन। और स्कंद पुराण में तऽ कहै छथिन, हम महालक्ष्मी जी से कहै छथिन जे हम 24 घंटा में 3 बेर नारद बाबा के एकटा स्तोत्र छै, नारद स्तोत्र कहल जाइ छै ओकरा। नारद जी की स्तुति एते लंबा चौड़ा, आ भगवान कहै छथिन डेली 3 बेर पाठ करै छी। नारद जी सामान्य व्यक्ति नहि छथि यौ। समाजक लोक सब अहाँके झगड़ लगाउन, लोक सब कहत ई नारद छियै। नारद जी के चरण धूल भेनाइ बड़ा कठिन छै। नारद जी भगवान के अवतार छथिन, हुनकर रोले वएह छियै। जे राक्षस सबके जे बुद्धि भ्रमित रहै छै तो भगवान के प्रति उकसा के भगवान तक पहुंचा के भगवान के द्वारा वध करवा के उद्धार करवा दी छथिन। लेकिन आबि जाओ कनि निकहा सीरियल दिस, नारद बाबा के चेला केहन केहन छथिन, कनि अहाँके हम एक दूटा के नाम गना दै छी। महर्षि वाल्मीकि जी किनकर चेला छिया? देवर्षि नारद बाबा के। महर्षि व्यास जी किनकर शिष्य छियै? नारद बाबा के। भक्तराज प्रहलाद जी किनकर शिष्य छिया? नारद बाबा के। भक्तराज ध्रुव जी किनकर चेला भेला? देवर्षि नारद बाबा के। और तो और छोड़ दियो, जगत जननी जगदम्बा पार्वती मैया किनका से मंत्र लेलथि? नारद बाबा से। जानकी जी नारद बाबा से। रुक्मणी जी नारद बाबा से। भक्तराज चंद्रहास किनकर चेला? नारद बाबा से। महात्मा निम्बार्क भगवान किनकर चेला? देवर्षि नारद बाबा के। अब नारद जी के तुलना करबे, नारद बाबा केहन छथिन? श्रीमद् भागवत महापुराण के छठम स्कंद के 8म अध्याय पढ़ियो, जत नारायण कवच के ज्ञान देल गेले हैं। जे भक्ति करे में, मंदिर जाय में, व्रत करे में, अनुष्ठान करे में 32 प्रकार के दोष लागि जाइ छै व्यक्ति के जीवन में। होइ छै, हम ओ सब दोष के नाम कहब तऽ फेर दिक्कत भऽ जायत। बस बुझियौ 32 प्रकार के अपराध छै। जेना मंदिर में संसारक चर्चा केनाइ, मंदिर में केहनो विशिष्ट व्यक्ति छथि हुनका प्रणाम कऽ लेनाइ, मंदिर में तऽ भगवान विशिष्ट छथिन, हुनका सामने में दोसर के प्रणाम केनाइ, पीठ में भगवान के विग्रह दिस पीठ कऽ के बैसनाइ, खराम पहिर के चप्पल पहिर के गेनाइ तऽ एहि कलयुग में संभव नहि हेतै, गाड़ी पर चढ़ि के गेनाइ, ई सब अपराध लागि जाइ छै। तऽ कहलखिन एहि अपराध के शांति केना हेतै? तऽ कहलखिन अगर 24 घंटा में एको बेर नारद बाबा के नाम लऽ लिअ, प्रेम से कहियो नारद बाबा की जय, ई 32 प्रकार के अपराध से क्षमा कऽ दै छथिन भगवान। हमर नारद बाबा के नाम लऽ लेलक। जानकी जी गेलखिन पार्वती मैया के शरण में। जय जय गिरवर राज किशोरी, जय महेश मुख चंद चकोरी, स्तोत्र छै ने, पढ़ै छियै रामचरित मानस में। पार्वती मैया प्रकट भऽ कहलखिन जानकी जी के, नारद वचन सदा सुचि साचा, सो बड़ मिलही जाहि मन राचा। नारद जी अहाँके वचन देने छै, अहाँ क्या चिंता करै छी? और जखन पार्वती मैया तपस्या करैत रहे जे जन्म कोटि लगी रगर हमारी, बड़ो शंभु नत रहो कुमारी, सप्त ऋषिगण के पठेलखिन भगवान भोलाबा, जाओ जाके परीक्षा लियौन पार्वती मैया के। पार्वती जी के बड़ फजैत केलखिन है जे ककरा कहला पर ई बोरहवा के चक्कर में अहाँ पड़ि गेलहुँ। नहि कुल के अता पता, नहि गोत्रक अता पता, नहि जैतक पता, नहि खानदान ढंगर छनि, नहि घर छनि, नहि घरारी छनि, एकोटा हरबाहो नहि छनि, नहि लाठी नहि पेना छनि, नहि लोटा नहि थारी छनि, तिनका से अहाँ बियाह करैके लेल के सिखेलक ई बात? तऽ कहलखिन हमर गुरुजी देवर्षि नारद बाबा हमरा कहलथि। कहलखिन वाह, जिनकर अपन घर नहि बसलनि से गेलथि कुटमैती करैके लेल। जाके पुछबनि से नहि जे अपन घर बसल कहियो, बियाह भेल अपन? एहि तरह कहलखिन। नारद जी के वचन पर हम उड़ गेलहुँ। दक्ष प्रजापति के 10,000 बेटा कान फूक के बाबाजी बना देलखिन, चित्रकेतु के घर उजाड़ि देलखिन, राजा सगर के सएह भेलै। तऽ नारद जी के वचन, नारद सिख जे सुनहि नर नारी, अवश्य हो ही तजी भवन भिखारी। ए नारद बा के गप के कहलक माने ला? तऽ पार्वती मैया बड़ा विनम्रता से कहै छथिन, गुरु के वचन प्रतीत न जेही, सपने who सुगम न सुख सीधी तेही। हे सप्तऋषिगण, अहाँ महात्मा छी, एहन बात नहीं बाजू। जकरा जीवन में अपना गुरु के वचन पर विश्वास नहीं छै, ओ जीव कहियो सुख और संपत्ति के प्राप्ति नहीं करत, सपनों में नहीं। तैं हमरा जे गुरुजी कहि देने छै, हमर अखंड प्रतिज्ञा है। यदि स्वयं महादेव आबि कऽ कहतथि जे हमर तपस्या नहि करू, तऽ हुनको बात नहि मानबै। कियाकि गुरु जी जे हमरा कहि देलथि, हुनके टा बात हम मानबै। सप्तऋषिगण सरेंडर कऽ गेलखिन। जे व्यक्ति के गुरु के प्रति एते प्रेम भाव, ओ व्यक्ति के केओ डिगा नहीं सकैए। भोला बा एलखिन बियाह करे। प्रेम से कहियो राधे राधे। तो देवर्षि नारद बाबा के एहन एहन चेला छथिन। और यदि विपक्षी पार्टी में चलब तो हिरण कश्यप किनकर चेला? तो नारद बाबा के। कंस महाराज किनकर चेला? सब तरहक चेला रखने छथि नारद बाबा। जतऽ जे काज हेतै ततऽ से काज करता कि नहि? सब तरहक चेला छै। ताहि दुआरे राक्षसों के सभा में उतनी आदर छनि जते आदर देवता दै छथिन हिनका। राक्षस हिनका से दुश्मनी नहीं करै छथिन। देवर्षि नारद बा के तुरंत सम्मान के लेल कुर्सी, आ देवता सबके बंदी बनबै छथिन, नारद बा से प्रेम करै छथिन। महात्मा के मारै छथिन, लेकिन नारद जी से प्रेम करै छथिन, कियाकि नारद जी सबके हित चाहै छथिन। ए नारद बा के दर्शन केलखिन हँ। भगवान लग में आबि कहै छथिन, कृष्ण कृष्णा प्रमेयात्मन योगेश जगदीश्वर वासुदेवाखिलावास सात्वता प्रवर प्रभु। हे सच्चिदानंद श्री कृष्ण, अहाँके जे स्वरूप और मन है ओ वाणी के विषय नहीं छियै। न प्रवचने न लभ्य, उपनिषद कहै छथिन ओहि परमात्मा के प्राप्ति प्रवचन से नहीं भऽ सकैए, मनन से हेतै, चिंतन से हेतै, ध्यान से हेतै, भजन से हेतै, प्रवचन देला से नहीं होइ छै महाराज। कियाकि मन और वाणी के विषय से ऊपर पड़े छै। यतो बाचो निवर्तन्ते अप्राप्य मनसा सह। उपनिषद तऽ कहै छथिन जे हम अहाँ कतबो बजबै तऽ ई वाणी ओहि लोक तक नहीं जा सकैए। हम अहाँ कतबो सोचबै, हमर अहाँके चिंतन ओतऽ तक नहीं पहुंच सकैए। तखन भगवान केना भेटतथि हमरा सबके? कहलखिन ओ अपने अनुग्रह कऽ दै छथिन, कियाकि ओ कण कण मे छथिन ने, ओ कण कण मे छथिन महाराज। बिनु पद चले सुने बिनु काना। ओ भगवान अपने सबटा कृपा कऽ दै छथिन। हमर सबके कर्तव्य है जे हम सब लागल रही ओहि रास्ता मे। प्रेम से कहियो राधे राधे। नारद जी कहलखिन, सरकार, अब बहुत दिन रासलीला केलहुँ, माखन चुड़ेलहुँ, गैया चरेलहुँ, अब जे लीला करे लायल छी से करू। की करू सरकार, कहू अहाँ? तऽ हमर जे चेला छथि एकटा मथुरामे, दिन राति अहाँके नाम जप करै छथि। कोनो एहन क्षण नहि हेतै जखन अहाँके याद नहि केने हेता। हे सरकार, हम अहाँसँ प्रार्थना करै छी, हमर चेलाके उद्धार कऽ दियौ। भगवान कहलखिन, कोन चेला छथि? कनि बायोडाटा दिअ चेलाके। कहलखिन, और के? कंस महाराज। कनि हमर चेलाके उद्धार कऽ दियौ, बड्ड अहाँके नाम लै छै। वास्तविक बात रहै, जाहि दिनसँ आकाशवाणी भेलै ताहि दिनसँ लऽ कऽ अखन तक कोनो एहन क्षण नहि हेतै जे हुनका डर नहि भेल हेतनि जे कृष्ण हमरा मारि देता, कृष्ण हमरा मारि देता। रातिोमे बड़बड़ाइत रहै छलखिन, सुतलोमे, कृष्ण मारि देत, कृष्ण मारि देत, कृष्ण मारि देत, कृष्ण मारि देत। एतने भगवान के नाम तो लऽ रहल छथिन ओलाते तब चाहे तुलसी अपने राम को रीझ भजो चाहे खीज, कहुना के भगवानक नाम लेबे तो फायदे करते ने, ठीक ते ने। भगवान कहलखिन, ठीक छी, अहाँके आदेश भऽ गेलै, आब परसू अहाँके चेला के उद्धार भऽ जेतै, अहाँ जाउ। इमर महाराज भगवान अब विदा हेता, साँझक बेर रहे। संगी साथी कहलखिन, एकटा करुण आइ कनि चोरा नुकी खलैतहुँ कनि सब गोटे लुका छुपी। तऽ भगवान कहलखिन, खला लिअ। ओ जे भगवान खलाइ छलथि, ओहि काल में एकटा व्योमासुर नामक राक्षस ग्वाल बाल के मंडली में ग्वाल बाल बनि के आबि गेलै, नुका गेलै। और सब बेर चोर बनै छै ओ। आ चोर के की सजा रहे? तऽ पीठ पर लादि के एतऽ से महाराज महाराजी पोखरि तक लऽ जाय पड़ै छलै अहाँके पीठ पर उठा कऽ। आ ओ की करै छलै? तऽ आब एहि पिपरा गाछ लग से महाराजी पोखरि लग तक लऽ जेतै तो लऽ के जाके चोरा लै छलै ग्वाल बाल के, गुफा में जाके बंद कऽ दै छलै। ओ जखन भगवान के पीठ पर लेलकनि, भयंकर रूप धारण कऽ के अब हिनको लऽ के चलि जायब सीधे कंस महाराज के एहिठमा, मारलखिन एहि मुक्का एना के बान्हि के कपार पर मे, ओतनी मे ओकर प्राण पखेरु उड़ि गेलै, नष्ट भऽ गेलै महाराज। एहि दृश्य के देखे के लेल देवता सब विमान पर से एलै, विमान पर चढ़ि के एलै। भगवान ठोंठ दबने ओकरा, पश्यताम देव पश्यताम दिव्य देवानाम पशु मारम मारियत, जेना जानवर के लोक तहिना जानवर जकाँ और ठोंठ दबने भगवान मारि देलखिन ओकरा। आ भगवान सोचै छथि, हमर ग्वाल बाल सब कतऽ गेला, मित्र सब? चिकरलखिन, बिलमंगल जी, मनसुखा जी, श्रीदामा जी, किया एकोटा आवाज देतन? सब बेहोश, ओ गुफा में बंद, गेट पर में पाथर। तऽ भगवान जाके एक मुक्का से ओहि चट्टान के फोड़ि के भगवान सब ग्वाल बाल के सुरक्षित लेलखिन। तब ग्वाल बाल सब भगवान के स्तुति करऽ लगलखिन है। गुहा पिधानम निर्भिद्य गोपान निसारिक श्रुत स्तूयमान सुरेर गोपे प्रविवेश्व गोकुलम। भगवान के स्तुति करऽ लगलखिन ग्वाल बाल सब, जय हो हे श्री कृष्ण, अहाँ के जय हो, जय हो हे गोवर्धनधारी, आपकी जय हो, हे कालिया नाग को बंधन में बांधने वाले, आपकी जय हो, हे माखन चोर मुरारी, आपकी जय हो। जय जयकार करें। भगवान वापस ब्रज में आबि गेलै। ब्रज में भगवान एलखिन। इमर भोर भेला पर अक्रूर जी महाराज, अक्रूरो पिजताम रात्रिम मधुपुरियाम महामति उषित्वा रथमास्थाय प्रयोनंद गोकुलम। अक्रूर जी महाराज प्रातः काल विदा भेलै रथ पर बैस के। अब बैसलखिन कि विचार के गुनधुन करऽ लगलखिन, हमर कोन एहन पुण्य रहे, किम मया चरितम भद्रम किम तप्तम परमम तपः किम वाथ्या परहते दत्तम यद द्रक्ष्याम्यद्य केशवम। हम कोन एहन पुण्य केने रही, कोन एहन हमर व्रत रहे, तपस्या रहे जे एहि नयन से भगवान श्याम सुंदर के दर्शन हमरा है। ममे तद दुर्लभम मन्य उत्तम श्लोक दर्शनम। भगवान के भक्ति बड़ दुर्लभ छै, भगवान के दर्शन बड़ दुर्लभ छै, जे कि सुलभ छै लेकिन दुर्लभो छै। हम चाहो के मंदिर नहीं जा सकै छी। लोग विचार तो करै छै हम भजन करब, लेकिन पूर्व जन्म के पाप ते हरि चर्चा न सुहाय, जैसे ज्वर के ताप ते भूख सदा मिट जाय। बोखार धरै छै तऽ भूख लगै छै, मोन जखन रहै छै हुलसगर तऽ एकटा और रोटी लाउ, कनि और दालि दियौ, कनि और भात दियौ। आ बोखार लागि गेल तऽ नहि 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 खेबो हम, नहि खेबो हम, नहि खेबो, कनि बौआ दूधे पी ले एक गिलास, नहि नहि पीब, तीत लगे, हम नहि पीब। भीतर में बोखार रहै छै। ठीक तहिना महाराज पूर्व जन्मक जे कैल हमर सबके पाप है, ओ पाप हमरा सबके भगवान लग तक नहीं जा दैया। पूर्व जन्म के पाप ते हरि चर्चा न सुहाय। हरि के जे चर्चा छै, नाम रूप लीला धाम, ई हमरा सबके नीक नहीं लगैया। विषयात्मनो तथा ब्रह्म कीर्तनम शूद्र जन्मणः। जेना पथभ्रष्ट व्यक्ति के भगवान के कीर्तन जीवन में प्राप्त नहीं होइ छै, वेद दुर्लभ भऽ जाइ छै ओकरा लेल, ठीक तहिना विषय भोग करे वाला व्यक्ति, हम तऽ विषयी छी, हमरा केना भगवान के दर्शन है भऽ जायत। यदर्चितम ब्रह्म भवादिवीश्वरे श्रिया च देव्या मुनिभि ससात्वते। जिनकर चरण कमल का आराधना साक्षात लोक पितामह ब्रह्मा जी, स्वयं साक्षात देवों के देव महादेव, स्वर्गक राजा देवराज इंद्र और महालक्ष्मी महामाया महालक्ष्मी जी जगदम्बा एक क्षण के लेल नहीं छोड़े छथिन, हुनकर चरण के सेवा करैत रहै छथिन। अहाँ देखियौ, वैकुंठ में अहाँ जखन भगवान के स्वरूप के वर्णन करबै या दर्शन करबै तऽ शेषनाग के सज्जा पर भगवान सुतल छथि, लक्ष्मी जी चरण दबा रहल छै, एको क्षण छोड़े नहीं छथिन। कहे हमर स्वामी जी कतहु चलि नहि जाय, किया तऽ हमर स्वामी के तऽ ततेक भक्त छनि जे केओ ने केओ उपकार करतनि, भागि जेता तऽ चरण के पकड़ने रहै छथिन। स्वामी के वश में करवा के तऽ हुनकर चरण के सेवक बनि जाउ। महालक्ष्मी जी चरण सेवा करै छथिन। गोचारणायानुचरे शरद्वणे यद गोपिकाणाम कुच कुंकुमांकितम। ओ ठाकुर जी गैया चरबै लए जा रहल छथि, ओ ठाकुर जी ग्वालिन के घर में जा रहल छथि, जे ठाकुर जी के चरण के गोपी सब अपना छाती से लगबै छथिन, और भगवान के जे छाती से चरण के लगबै छथिन तो हुनकर वक्षस्थल पर जे विराजमान अंगराग चंदन से भगवान के चरण में लागि जाइ छै, मानू चंदन से भगवान के स्वागत करै छै। एहन द्रक्ष्यामि नूनम सुकपोल नासिकम। आय ओहि सुंदर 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 कोमल सुंदर भगवान के स्वरूप जे छनि, कमल नयन भगवान के दर्शन हमरा हैत। स्मितावलोकारुण कंज लोचनम। मरकत मणि के समान जिनकर सुंदर नाक छै, मणि जकाँ चमकैत रहै छै, ओष्ठ पर मंद मंद मुस्कान रहै छै, जिनकर प्रेम भरल चितवन, सुंदर कपोल, सुंदर अलकावली केश, घुंघरल घुंघरल भगवान के रहै छै। मुखम मुकुंदस्य गुडालकावृतम प्रदक्षिणम मे प्रचरन्ति वै मृगा। लोक कहै छै संसार में बड़का बड़का कवि कहै छथिन जे दुनिया में सबसे सुंदर आँखि ककर होइ छै? सबसे सुंदर आँखि हिरण के आँखि होइ छै। लोक कहै छै मृगनयनी छथि, तऽ स्त्री जिनकर आँखि बड़ सुंदर होइ छै हुनका मृगनयनी कहल जाइ छै। सबसे सुंदर चालि ककर होइ छै? चाल हाथी के। अगर वएह गुण आबि जाइ छै तऽ काव्य रसमे कवि कहै छथिन गजगामिनी छियथि स्त्री, गजगामिनी जकाँ उचैक उचैक के नहि चलैत, केना चलैत? तऽ जेना हाथी चलै छै, स्त्रीके छनि ओ गुण एकटा गजगामिनी जकाँ चलैत। नेत्र केहन? तऽ मृगनयनी जकाँ। लेकिन ओ हिरण, ओ हाथी जकर उपमा दै छथिन विद्वान सब, ओ भगवान के आबि के चक्कर काटैत रहै छथि। जखन भगवान कदम वृक्ष के नीचा मे ठाढ़ भऽ के त्रिभंग ललित मुद्रा मे भगवान बंसी बजबैत रहै छथि, तो हिरण सब एहन आँखि तऽ हमरा सबके नहि है, झूठे के कवि सब कहि दै छै मृग नहि। भगवान जखन चलै छथिन तऽ भगवान के जे चाल छनि ओ चाल के देख के हाथी हथनी कहै छै झूठे के हमर नाम विद्वान सब लिख देलखिन, अरे ई चाल देखियौ ने, एहन चाल किनकर हेतनि दुनिया में जे भगवान श्याम सुंदर कन्हैया के छै। ताहि दुआरे एहन भगवान जे भारावताराय भुवो निजे छया, एहि जगत के उद्धार करे के लेल, धर्म के स्थापना करे के लेल और अधर्म के विनाश करे के लेल भगवान अपन इच्छा से स्वेच्छया निजेच्छया निज इच्छा निर्मित तनु भगवान अपन इच्छा से एहि धराधाम पर प्रकट भऽ रहल छै। ओहि भगवान के दर्शन हमरा हैत। एहि तरह महाराज मने मन विचार करैत पहुंच गेलखिन हँ जमुना जी के तट पर में, जतऽ भगवान के चरण छाप रहे। अक्रूर जी कूद के भरि पाँच के बालू सबके देह से लगाबै छथि, रमन रेती के बालू के, अखनो रमन रेती के बालू के लोग देह से लगबै। जखन वृंदावन पहुंचलखिन हँ, साँझक बेर भऽ गेलै महाराज। साँझ के बेर में वृंदावन पहुंचला तो गोष्ठ के बाहर में देखलखिन, गौशाला के बाहर में भगवान श्री कृष्ण और बलराम जी के बैसल दुनू गोटे। ददर्श कृष्णम रामम च ब्रजे गोदोहणम गतो पीत नीलांबर धरो शरदम्बु रुहे क्षणो। ई पीतांबर वस्त्र धारण केने छथि और ई नीलांबर वस्त्र धारण केने छथि। सुंदर अलकावली, सुंदर श्रृंगार छनि। भगवान के देखलखिन, रथ पर से कूद गेलखिन। भगवान दौड़ के आबि के भरि पाँच के पकड़ के अक्रूर जी महाराज के स्वागत करै छथिन। धन्य धन्य अक्रूर उदारा, धन्य धन्य अक्रूर उदारा, धन्य धन्य अक्रूर उदारा, धन्य जिन प्रभु पद रज प्रेम अपार, जिन प्रभु पद रज प्रेम अपार, साझ समय वृंदावन आवा, साझ समय शोभा निरखी परम सुख पावा, शोभा निरखी परम सुख पावा, परम सुख पावा, परम सुख पावा। भगवान कहलखिन चचा जी अहाँ की शोभा दैया जे हमरा पैर पर अहाँ खसि पड़लियै, हम अहाँके बाती छी। पपात चरणों पानते दंडवत राम कृष्ण यो। अच्छा रास्ता में इहो सोचैत एलखिन अक्रूर जी जे हम तऽ कक्का छियनि, हम जखन जेबै तऽ हमरा गोर लगथिन, कक्का कक्का कहि के लऽ जेथिन, अनेक बात पूछथिन। तऽ भगवान ओहो मनोरथ के भगवान पूरा कऽ देलखिन। सुंदर पलंग पर भगवान सुतेलखिन। आहा कक्का हम बड थाकि गेल हब, कनि हम पैर दाबि दै छी। भगवान चरण धोलखिन अक्रूर जी महाराज के, बलराम जी और भगवान चरण धो। अब अहाँ सोचियो भक्ति में कहै छथिन सुखदेव जी महाराज जे भक्ति ओ चीज छियै महाराज जे संसार के सब सेहनता के पूर कऽ दै छै। लेभे मनोरथान सर्वान पथियान सचकार। रस्ता में जे जे सोचलखिन सब पूरा भऽ गेलनि। किम लभ्यम भगवती प्रसन्ने श्री निकेतने। एहि दुनिया में कोन चीज अलभ्य छै जे भगवान के प्रसन्न भेला पर जीव के प्राप्त नहीं हेतै, से हमरा कहू। जा पर कृपा राम के होई ता पर कृपा करही सबको। तथापि तत्परा राजन नहीं वांछन्ति किंचन। हे राजन, भगवान कृपा को तो सब चीज तो दए दै छथिन, लेकिन भगवान के जे अकिंचन भक्त छै तो भगवान से किछु मांगे नहीं छथिन, हमरा ई वस्तु नहीं चाहिए। एहि तरह भगवान जेना अपन संबंधी स्वजन सने व्यवहार करबाक चाही। दाक्षिण्यम स्वजने सदा परिजन दया परिजने। चाणक्य जी कहै छथिन जे अपना लोक से केना व्यवहार करबाक चाही, सरलता पूर्वक। बंधु बांधव से, अपना से छोट छै हुनका सने केना व्यवहार करबाक चाही, दया पूर्वक। सदैव वरद हस्त ओकरा पर रहबाक चाही। दाक्षिण्यम स्वजने दया परिजने साठ्यम सदा दुर्जने। चाणक्य जी कहै छथिन सठ के संगे सठता पूर्वक, साठ्यम सदा दुर्जने। लातक भूत बात से नहीं बुझे छे। क्षमा सोवती उस भुजंग को जिसके पास गरल हो, उसको क्या जो दंत, उसको क्या क्षमा शोभती उस भुजंग को जिसके पास गरल हो। ताहि दुआरे विनय न मानत जलधि जर गए 3 दिन बीत, बोले राम सकोप तब भय बिनु होइन प्रीत। ताहि दुआरे कहै छथिन चाणक्य जी, दाक्षिण्यम स्वजने सदा दया परिजने साठ्यम सदा दुर्जने। दुर्जन सने यदि अहाँ ओकरा लगमे झुकि जायब तखन तो चढ़ि जायत देह पर। कनी लोक करगर आँखि कनी देखा देलक, कनी झगड़ा नहीं सिखा रहल छथिन, कड़क बनि कऽ हरेक व्यक्ति सने केना व्यवहार करबै ओकर परिचय भगवान सिखेलखिन हँ संत मुनि महात्मा से। तो भगवान बड़ सुंदर व्यवहार केलखिन, सुंदर भोजन करेलखिन। भोजन करेलाक उपरांत चरण दबेलखिन, लौंग इलायची पान सुपारी भगवान सेवा में उपस्थित केलखिन। मुखबासेर गंधमाल्ये पराम प्रीतिम विधात पुनः। जखन भोजन कऽ लेलखिन हँ तऽ पान सुपारी लौंग इलायची देलखिन हँ। एहिमे औषधीय तत्व छै, पान खेबाक चाही व्यक्ति के, लेकिन पान में की सब रहबाक चाही तऽ पान में अहाँ चूड़ा कथा दियौ, ओहिमे कनि एकटा लौंग दऽ दियौ, एकटा इलायची दऽ दियौ, कनि सौंफ दऽ दियौ और ओकरा मुँह में दऽ दियौ। ओकर जे रस निकलतै महाराज ओ औषधि भेलै। ई एतनी तक छै सीमित, एहिके बाद आगू नहि। 12 मसाला 13 स्वाद ई आधुनिकता भऽ गेल। अंग्रेज सब हमरा सबके सिखा के चलि गेला। वेस्टर्न मॉडल जे आबि गेलै संसार में, ई हमरा सबके विनाश दिस लऽ के चलि गेल। कियाकि देखलकै भारत के व्यक्ति देवता पितर सबके पान सुपारी लौंग इलायची दै छथिन और ई सब अपनो खा रहल है, स्वस्थ है। 84 प्रकार के रोग नहीं होइ छै पान खाय वाला के। यदि एहि तरह पान खाय तऽ अष्टांग हृदयम में ई बात के सिद्ध केलखिन। लेकिन हमरा अहाँके सिखा देलक आधुनिकता। ओकर नाम की राखि देल गेलै तऽ तुलसी। भीतर में जहर, पोस्टर पर तुलसी लिखल छै। नहि छै महादेव, ओ पानसापत्ती जे छै ते डिब्बा पर लिखल रहै छै महादेव, आ जर्दा के डिब्बा पर बैद्यनाथ, बैद्यनाथ कंपनी जर्दा महादेव। हाँ, हरिशंकर, हरिशंकर बैद्यनाथ सर। भगवानक नाम के दुरुपयोग कऽ के समाज में जहर परसल जा रहल छै। नाम छियै रजनीगंधा, जे फूलक नाम छियै रजनीगंधा, तऽ आउ महाराज ओकरा जे छै से। ताहि दुआरे सब गोटे से विनम्र निवेदन है, नशा मुक्त भारत वर्ष के बनाओ, समाज के बनाओ। नशा का जो हुआ शिकार उसका उजरा घर परिवार। घर परिवार तो बाद में उजरो, पहले अपन फेफड़ा के गला लिया। ताहि दुआरे एकरा सबसे दूर रहू और अपन जीवन के नीक बनाओ। ओते रुपया बचा के राखू, दिन दुखी के मदद में दियो, सेवा में दियो, तो बड़ बच जते लोक जीवन। प्रेम से कहो राधे राधे। तो भगवान एहि तरह हुनकर स्वागत केलखिन। अक्रूर परिपृष्टेण जहावद्व परिश्रमम। जे किछु थकावट रहनि भगवान ओकरा दूर कऽ देलखिन। आब कहलखिन आब कहू हमरा जे मथुरा के हाल चाल की छै। अक्रूर जी महाराज सब बात कहलखिन। मथुरा तो त्रस्त है कंस के अत्याचार से सरकार। भगवानके हँसी लागि गेलनि। कहलखिन चिंता नहि करू, आ ओ समय हुनकर समाप्त होयवला छनि। आब सुदिन सुमंगल मथुरापुरीमे आबैवला छै। लेकिन एकटा बात अहाँके हम एखने बुझा दै छी, हमर बाबा कनिए कालमे एतै अहाँ लगमे, और बाबा लगमे ई बात सब नहि कहबनि जे एहि कंस महाराज विशेष कऽ के हमरा सबके बजेलथि, ई बात नहि कहबनि। नंद बाबा जाकि अहाँके, अहाँ नंद बाबा के कहबनि जे एना एना पत्र देलथि हँ कंस महाराज, मेला लागल छै, यज्ञ भऽ रहल छै, कि हमसब जोर जोर से कानऽ लागब। हमसब कनबै तऽ अहाँ कहबै जे चाची के इच्छा छनि हिनका मथुरापुरी जाय दियौन, कनि 2-4 दिन घुमा कऽ आनि लेबनि हम। आ अहाँ जाकि समर्थन देबै तऽ बाबा मानि देथिन, ओना नहि जा देतथि। हमर माँ यशोदो जी लगमे इएह बात करब, हमसब खूब कनबै, अहाँ कहबै जाय दियौ, कोनो बात नहि। भगवान के सेटिंग सबटा रहनि। नंद बाबा आश्वासन दऽ देलखिन। नंद बाबा के जखन पता चलनि जे कंस महाराज यज्ञ कऽ रहल छथि, तऽ तुरंत कोतवाल के बजा के घोषणा करा देलखिन ब्रजमंडल में जे एवं आघोषयत छत्रानंद गोप स्व गोकुले, काल्हि प्रातः काल नंद नंदन श्याम सुंदर कन्हैया मथुरापुरी के यात्रा करते हैं, कियाकि कंस महाराज यज्ञ कऽ रहल छथि और ओहि यज्ञ में जिनका जे मदद करबाक हुए से सब गोटे हमरा संगे चली। तऽ नंद बाबा अपन इनकम टैक्स के सामग्री जतेक रहनि से जुटा लेलथि, रथ पर दऽ देलखिन। ग्वाल बाल के पता चललै जे हमर कन्हैया जी चलि जेता तऽ रहि कऽ की करब, दौड़ के आबि गेलखिन सब गोटे, नहि सरकार हम अहाँके छोड़ि कऽ नहि रहि सकै छी एतऽ, हम अहाँ संगे जायब, जहाँ ले चलोगे वही मैं रहूंगा। भगवान कतबो केलखिन हमरा संगे कष्ट हैत अहाँके, मथुरा शहर छी हम, कतऽ की इंतजाम करब अहाँके। कहलखिन वृंदावन में केना रहलियै अपना सबसे हमरा कहो, हैं जमुना जी के तट पर में रोटी और नून तेल खा के रह गेलियै, माखन खा के जीवन बिता देलियै, आब जखन अवसर भेलै तऽ अहाँके हम छोड़ि देब, अहाँके आब छोड़ि नहि सकै छी। आब जहाँ नाथ रख दोगे वहीं मैं रहूंगा, जहाँ ले चलोगे वहीं मैं चलूंगा। सब ग्वाल बाल सब कहलखिन हमहूँ जायब। और जखन ई हल्ला गोपी के कान में गेलनि, गोपी सबके कान में जे राम कृष्ण चलि जेतै, राम कृष्णो पुरीम ने तुम अक्रूरम ब्रजमागतम, हमर प्राण धान प्राण प्रियतम चलि जेतै। ई सुनि कऽ गोपी सब स्तब्ध भऽ गेलखिन, विश्वास नहि भेलनि बात पर मे, ई असंभव है सखी, शायद लगे कि अहाँके धोखा देलक है या मजाक केलक। ई सुनैत देरी महाराज हृदय में एतेक पीड़ा भेलनि, व्यथा भेलनि है, एतेक जलन भेलनि जे सांस गर्म भऽ गेलै, मुख कमल कुम्हला गेलै, एतेक आतुर भऽ गेलखिन है जे कतेक गोपी तऽ अचेत बेहोश भऽ गेलखिन सुनि के जे कृष्ण चलि जेतै, बेहोश भऽ गेलखिन। एतेक आँखि से नोर बहलनि है, एतेक हृदय के गर्मी बढ़ि गेलनि जो गर्मी से देह पिघलऽ लगलनि, एतेक कमजोर भऽ गेलखिन तुरंत जे हाथ के कंगन छूटि के खसि पड़लनि, चुनरी खसि पड़लनि, आंचर खसि पड़लनि, नहि पता चललनि। संस्रद्दुकूल बलय केश ग्रंथिया, जे खोपा बान्हल रहनि ओ खुजि गेलनि, व्याकुल भऽ के तड़पऽ लगलखिन, जेना पानि बिना माछ के दशा होइ छै गोपी के वह विरह दशा भऽ गेलै। कहलखिन ई नहि भऽ सकैए। महाराज के अवसर पर हमरा श्याम सुंदर कन्हैया कहने रहथि गोपी हम संसार के त्याग कऽ सकै छी लेकिन अहाँके त्याग नहि कऽ सकै छी। न पारे हम निर्वद्य संयुजा सुसाधु कृत्यम विवधायुषा पिबह, अहाँके प्रेम के सामने हम नतमस्तक भऽ गेलहुँ, ई कृष्ण हारि गेलथि, हम सरेंडर कऽ रहल छी, संसार के सब ऋण से उड़ीन भऽ सकै छी हम, लेकिन हे गोपी अहाँके प्रेम से उड़ीन नहि भऽ सकै छी। श्याम सुंदर कन्हैया हमरा वचन देने छथि, शोका पहानि नरमाणि प्रोद्दाम चरितानि च चिन्तयन्त्यो मुकुन्दस्य भीताः विरह कातरा। सब अत्यंत भयभीत, अत्यंत विरह में अत्यंत करुण विलाप करऽ लगलखिन हँ, सब बैस के कानऽ लगलखिन हँ गोपी सब। ई केना भऽ गेलै? हमर सबके जीवन रूपी एतेक सुंदर फुलवारी के उजाड़ि अक्रूर किया हो गेलै? एकर नाम झूठे के लोग अक्रूर राखि देलकै। अक्रूर मने ही छै जकरा जीवन में दुष्टता नहीं हो, न क्रूर अक्रूर। जकरा जीवनमे कहियो दुष्टता छल कपट नहि हो, एकर नाम क्रूर हेबाक चाही। सब गोपी सब घर के त्याग कऽ देलखिन हेँ। नंद बाबा के भवन के चारू दिस से घेर के सब बैसल छथि और कानि रहल छथि। कनैत कनैत महाराज आँखि लाल भऽ गेलनि, अधर पर फुफरी पड़ि गेल छनि ठोर पर। अहो विधातस्तव न क्वचित दया संयोज मैत्र्या प्रणयेण देहिनः तांश्चाकृतार्थान् विउणंक्ष पार्थकम् विक्रीडितं तेर्भक चेष्टितं यथा। हे विधाता ब्रह्मा जी, अहाँ धन्य छी। गोपी सब विधाता ब्रह्मा के उपराग देबऽ लगलखिन। हे विधाता ब्रह्मा जी, आपकी जय हो, आपकी आप धन्य हो, कियाकि दुनिया के सबटा विधान तऽ अहीं करै छी। एहि दुनिया में सबके जन्म अहीं दै छी, सबके एक दोसर के प्रति आकर्षण दऽ के सबके मेल करा दै छियै, एहन मोन बना दै छियै, लोग दोस्ती कऽ लै छै, संबंध जोड़ि लै छै। लेकिन आइ हमरा सबके ई बात पता चलि गेल जे अहाँके हृदय में दया के लेश मात्र नहि है, अहाँके हृदय नहि है, पाथर है। हे ब्रह्मा जी, अहाँ भले दुनिया के लेल भगवान छी, विधाता छी, लेकिन आइ हमरा सबके पता चलि गेल जीवन में कहियो ककरो से प्रेम भेबे नहि कयल अहाँके। कियाकि प्रेमी के दर्द की होइ छै ओ प्रेमीएटा बुझि सकैए, घायल के की दर्द छै ओ घायल बुझि सकैए, रोगी के की दर्द छै रोगी बुझि सकैए, बिरहणी के दर्द की छै बिरहणी बुझि सकैए। बाँझ की जान प्रसव के पीड़ा। अहाँ किया नहि गेलियै जे प्रेम में की दर्द होइ छै। हे ब्रह्मा जी, तांश्चा कृतार्थान व्यूनंश पार्थकम, जीवन में लोक के संबंध होइ छै और जखन वास्तविक में सुख प्राप्त करे के क्षण अबै छै तखने अहाँ एक दोसर के अलग कऽ दै छियै। विक्रीडितम तेरभक चेष्टितम यथा। अहाँ की चाइल बच्चा वाला है, ये बच्चा के खेल नहीं छियै। हे ब्रह्मा जी, बच्चा सब कनिया पुत्रा खेलै छै, बचपन में सब खेलै ले, खिलौना खरीद के खरीदबे के लेल मारि के नहि है, लेकिन ओ खिलौना कखन तक तऽ कनिए दिन, फेर कनिए दिन तोड़ि मोचड़ि के मरोड़ि दै छै ओकरा बच्चा। ओकरा दया के लेश मात्र नहि रहि जाइ छै हृदय में, खिलौना के तोड़े में नहि दया लगै छै। यस्त्वं प्रदर्शयासित कुंतलावृतम। हे सखी, कते दुख के बात छै जे श्याम सुंदर कन्हैया के मुख छवि के देख के हमर सबके जीवन जुड़ाइ छलै। पहले तो श्याम सुंदर कन्हैया अपन मुख के दर्शन करेलथि, अपन प्रेम के बंधन में डोरी में बन्हि लेलथि। आब जखन ओ सुख के प्राप्ति के अवसर भेल तऽ डोरी तोड़े में हुनका टाइम नहीं लगलै, डोरी के तोड़ के जा रहल छै। करोसि पारोक्षम साधु ते कृतम। ई लक्षण हुनकर बढ़िया नहीं लागल हमरा। हे विधाता, अहीं अक्रूर के रूप में आयल छी हमर सबके भाग्य के छीने के लेल, हमर सबके जीवन के सुख के लूटे के लेल, हमर सबके हृदय के प्राण वल्लभ के चोरावे के लेल अहाँ आयल छी। ननंद सोनू क्षणभंग सौहृदय, जे नंद बाबा के लल्ला के बिना एक क्षण हम सब नहीं जी सकै छी। ओ यदि चलि जेता तऽ हमर सबके जीवन केना चलत? राति बीत जाइए हुनकर इंतजार में, जे भोर हेतै तऽ गैया चरबै लए जाइत देखबै। दिन बीत जाइए साँझक प्रतीक्षा में, जे साँझ में जखन गाय के लऽ के एतै तखन दर्शन हैत। आब हमर सबके जिंदगी केना चलतै? हमर सबके बिहाय गेहान सुजनान सुतान पति, जिनकर प्रेम के चक्कर में अपन घर के त्याग कऽ लेलहुँ, स्वामी के त्याग, पुत्र के त्याग, स्वजन के त्याग, तद्दास्य मध्योपगता नव प्रिय। आइ हमरा सबके छोड़ि कऽ मथुरा ओ एना एतेक जल्दी चलि जेतथि, एतेक आराम से कहि देलथि जे मथुरा चलि जेथिन। हे सखी, केहन भाग्य छै मथुरा के और केहन भाग्य छै मथुरा के लोक। हमर सबके जिंदगी अंधकारमय भऽ जायत, हमरा सबके लेल हमर जीवन श्मशान भऽ जायत काल्हि से, और मथुरा के लोक के लेल सुखम प्रभाता रजनी मासिस। अजुका राति जखन बीत जेतै तऽ कलिका भोर जे सूर्य भगवान प्राची दिशा में उगतैथ तऽ मथुरा के लोक के जीवन में मंगल हेतै, कियाकि मंगल भगवान श्याम सुंदर कन्हैया के दर्शन ओकरा सबके प्राप्त हेतै। सत्या बबू पुर्योषिताम ध्रुवम। मथुरा के गोपी सबके जीवन में भाग्य उदय भऽ जेतै। या संप्रविष्ट से मुखम ब्रजस्पते। श्याम सुंदर कन्हैया के मुख कमल के दर्शन हेतै। जखन ओ मुख कमल के मुखारविंद के मकरंद के पान करेथिन मथुरा के लोक के, तो ओकर जीवन धन्य भऽ जेतै। तासा मुकुंदो मधुमंजु भासिते। हुनकर वचन के सुनि के सबके जीवन धन्य भऽ जेतै। गृहीत चित्त परवान मनस्वपी। अपन वाणी, सुंदर वाणी के प्रयोग क के जकरो मोन नहीं रहते प्रेम करे के, तकरो खींच ले छथिन अपना दिस। हम सब अपना दुनियादारी के काज में रही, लेकिन वो बंसी बजा के हमरा सबके खींच लेलथि अपना दिस। अपने हृदय सौंप दिलियनि, अपन तन मन धन सब किछु सौंप दिलियनि, अर्पण कऽ दिलियनि हुनका। जीवन में किछु नहीं बचल आब हमरा सब लग। और एहि तरह मोन के तोड़ के चलि जेता, सखी विश्वास नहीं छलै। कथम पुनर्न प्रतियास्यते बला। आब एहि गाम के अबला नारी के देखनहार के रहते? अद्य ध्रुवम तत्र दृशो भविष्यते। दासार भोजांदक वृष्णि सात्वता। मथुरावासी वृष्णि वंशी यदवंशी के जीवन धन्य भऽ जेतै, कियाकि ओ जखन ओतऽ जेथिन तऽ मथुरा में महोत्सव श्री रमणम गुणास्पदम द्रक्ष्यन्ति ये चाध्वनि देवकी सुतम। देखियौ, गोपी सबके पता छै ओ देवकी नंदन छै। द्रक्ष्यन्ति, ओ दर्शन करते देवकी सुत के, लेकिन एतऽ जे देवकी नाम छनि ई ओ देवकी के नाम नहीं छियै। यशोदा मैया के नैहर के नाम देवकीए रहे। यशोदा नाम कतऽ से एलै? यशोदा नाम सौस रखने छथिन। देवकी मैया के ओरिजिनल, यशोदा मैया के ओरिजिनल नाम देवकीए रहे नैहर के। पिताजी देवकी नाम रखने छथिन। ई तऽ जखन एलखिन सासुर तखन सौस नाम रखलखिन। किए? कि ककरो में अवगुण देखते नहीं छलखिन हैं, सबके जस दै छलखिन हैं, सबके जस। बहिन अहीं के कृपा से हमरा ई भेल, बहिन अहीं के कृपा से भेल, माँ अहीं के कृपा से भेल, अहाँ नहि कृपा करितियै तऽ हमरा नहि हेतै ई चीज। यशः ददाति सा यशोदा। जे दोसर के जस दऽ दै छथिन, केलथि अपने आ जस दऽ देलहुँ दोसर के, अहाँ नहि रहितहुँ तऽ हमर ई काज नहि होइतै। कियाकि अपन नाम अगर लगेबै अहाँ तऽ अहंकार भऽ जायत कि हमर यज्ञ केना भेल, सब यदि नहि रहितै तऽ नहि होइतै हमरा। तऽ एहन व्यक्ति के जसोदा कहल जाइ छनि जे अपना लगमे जस नहि राखै छथि, तखने हुनकर पुण्य बचतनि, नहि तऽ चलि जेतनि। तैं साउस कहलखिन ई तऽ यशोदा छी। तैं कहै छथिन गोपी सब द्रक्ष्यन्ति ये चाध्वनि देव की सुतम। लेकिन संत सब एकटा और भाव दै छथिन एतऽ। सखी कहै छथिन, सखी सब गोपी सब जी यशोदा मैया के बेटा के लक्षण एहन नहीं भऽ सके। हमर यशोदा मैया एहन ए ए राधे। जय जय राधा रमण गिरधारी, गिरधारी श्याम बनवारी। जय जय राधा रमण गिरधारी, गिरधारी श्याम बनवारी। जय जय राधा रमन गिरधारी, गिरधारी श्याम बनवारी। जय राधा रमन गिरधारी, गिरधारी श्याम बनवारी। गिरधारी श्याम बनवारी। गिरधारी श्याम बनवारी। जय जय राधा रमन गिरधारी, एवं ब्रुवाणा विरहातुरावृसम् ब्रजस्त्रियः क्रीस विषक्त मानसाः विसृज्य लज्जां रुरुदुः स्म सुस्वरम् गोविन्द दामोदर माधवेति। एहि तरह गोपी सब करुण विलाप कऽ रहल छथि। विसृज लज्जाम, अपन समस्त लोक लाज के त्याग कऽ के, स्त्री के सबसे पैघ गहना तऽ लाजे छियै। स्त्री नाम भूषणम लज्जा, स्त्री के गहना लाज छियै। लेकिन ओ लाजो के त्याग कऽ देलखिन, कियाकि लाज यदि राखब तऽ श्याम सुंदर तऽ चलि जेतै। इलाज कराय के की हेता? निवारया महासमुपेत्य माधवम। जखन ई हमरा सबके छोड़िए देने छथि तब लोक लाज राखि कऽ की हेतै? बदनाम कऽ देलथि हमरा सबके, हमसब कतहु के नहि रहलहुँ। ई अगर सोचतियै तऽ हमसब प्रेम नहि करितहुँ। जो मैं ऐसा जानती कि प्रीत किए दुख हो, नगर ढिंढोरा पीटती कि प्यार न करियो को, कि प्रीति न करियो को। लोको सबके कहबे आब जे तू सब प्रेम नहीं करिहा, कियाकि प्रेम में खाली कष्ट होइ छै, दर्द भेटै छै, धोखा भेटै छै। वक्त नूर को बेनूर कर देता है, थोड़े से जख्म को नासूर कर देता है। कौन चाहता है अपनों से दूर होना, पर वक्त सबको मजबूर कर देता है। भगवान भगवान के नीक नहीं लागि रहल छै। यशोदा मैया आँखक नोर के पी के भगवान के सबटा बट खर्चा के तैयारी कऽ रहल छै। हमर लला की पहिरत, हमर लला की खायत काल्हि, रास्ता में कहीं प्यास नहीं लागि जाए, रास्ता में कहीं भूख नहीं लागि जाए। फेर सोचै छथिन यदि कानब आँखक नोर से हमर लल्ला के जतरा खराब हो। बचपन के प्रेम यशोदा मैया के मोन पड़ गेलै। एक रत्ती मटकूरी में दही खेने रहे, तैल हम सटका उठा के मारने रही बच्चा। एकटा भांड फोड़ि देलक, तैल हम रस्सी में डोरी में बहिन के उखड़ में बहिन देलहुँ। लल्ला शायद वह दुआरे छोड़ के जा रहा। अब काल्हि से हम ककरा पूछबे लल्ला माखन खा ली? काज करे के हम दौड़ के आबि के के कोरा में बैस के कहते मैया दूध पिया दे? आब काल्हि से ककरा दर्शन के लेल व्याकुल रहबे? ककरा लेल माखन बनेबे? ककरा लेल दूध औंटबे? ककरा लेल भोर में पराती गाबि के जगेबे? जागिए नंदलाल ब्रजराज बन पक्षी बोले, उत्तिष्ठो उत्तिष्ठ गोविंद त्यज निद्राम जगतपति, त्वया चौथी माने न उत्थितम भुवनत्रयम। हे मोहन, संपूर्ण जगत जागि गेल, अहाँ जागू, अहीं खोलू। गैया बजा रहल है, बच्छा बजा रहल है, ग्वाल बाल बजा रहल है। काल्हि से ककरा कहबै ई बात? अपना बही पर में सुतेने नंद लल्ला का यशोदा मैया अपना मुंह लग में आंचर रखने छै, आँखक नोर सबटा आंचर में चलि जाओ, बाहर नहीं निकलो, हमर लल्ला के देह पर नहीं पे, कहीं नींद नहीं टूट जाए हमर लल्ला का। भरि राति भरि पाँच पकड़ने, काल्हि से हम ककरा पकड़ के सुत? एहि तरह यशोदा मैया के विलाप। और जखन ई बात राधा रानी के पता चललै तऽ राधा रानी बरसाना के छोड़ि के दौड़ के आबि गेलथि नंद बाबा के आंगन। आंगन में आधा राति भयंकर झमक आवाज केलकै। यशोदा मैया उठि गेलै तऽ देखलखिन गोपी के एकटा स्त्री के पड़ल बेहोश अचेत भेल। लऽ गेलखिन तऽ राधा रानी छथिन। यशोदा मैया सोची छथि दुनिया के तऽ बुझा देबै, हम अपन राधा रानी के केना बुझेबनि जहाँ के प्राण प्रियतम के हम पठा रहल छी मथुरा। दुनू गोटे भरि राति कनैत कनैत बीत गेलै। भोर भेला पर महाराज भगवान नित्य कर्म से निवृत्त भऽ कऽ सबके प्रणाम कऽ कऽ माँ अपना हाथ से श्याम सुंदर कन्हैया के सुंदर चूड़ा दही खाय लए देलखिन। आँखिक नोर के पोछने छथि। भगवान कहै छथिन, मैया, हम नहि जा रहल छी, अहाँके छोड़ि कऽ हम जा सकै छी? हम आइ जा रहल छी, काल्हि रहब, परसू वापस आबि जायब। हम अहाँके नहि छोड़ि सकै छी। हे राधे, हम अहाँके नहि छोड़ि सकै छी। हमर मजबूरी तऽ अहाँ बुझै छियै। हमरा जाय पड़त। हृदय से लगबै छथिन, लल्ला, अहाँके हरेक रास्ता मंगलमय भऽ, अहाँके जीवन में कोनो विपत्ति नहि आवे। हमरा विश्वास है हमरा अपन लल्ला पर में, लल्ला नहीं छूट सके। भगवान रथ पर बैस गेलै। अक्रूर जी महाराज अब रथ के चलेते कि समस्त गोपी सब चारू दिस से घेर लेलखिन है। अक्रूर के बंदी बना लिया, अक्रूर के मारू, अक्रूर के नहीं जाय देबै हम, ई हमर प्राण धन के लऽ के जा रहल छथि। घेर लिया हिनका चारू दिस से। कहैत कहैत गोपी सब खसि पड़लखिन रथ का। उड़ि गेलै सुगना, बिरहि गेलै ललना, बिरहि गेलै ललना, विधना बैरीन भेलै, विधना बैरीन भेलै। उड़ि गेलै सुगना, बिरहि गेल ललना, बिरहि गेल ललना, विधना बैरिन भेलै, विधना बैरिन भेलै। कानथि सखी सब, कानथि यशोदा राम, कानथि सखी सब, कानथि यशोदा रानी, कानथि यशोदा राम, सुन भेलै ममता के कोर। कानथि सखी सब, कानथि यशोदा राम, कानथि यशोदा राम। बुद्धि ना स्त्रीणामे रुदंतीणा उदिते सवितर यथा। राति से कनैत कनैत भोर भऽ गेलै। भगवान के साहस नहीं भेलनि जे उतरि के गोपी सबके हृदय से लगेथिन, कियाकि प्रेम को समुद्र छियै जाहिमे एक बेर व्यक्ति चलि जाय तऽ ओकर तरंग में व्यक्ति के डूबऽ पड़ै छै, लहर में डूबऽ पड़ै छै। भगवान दूत के पठेलखिन, एकटा ग्वाल बाल के कहलखिन जाओ जाके कहबनि गोपी सबके सांत्वामास संप्रेमे रायास इति दौत्य के यावदा लक्षते केतुः यावद रेणुरथस्य च। भगवान के अपना साहस नहीं भेलनि तो दूत के पठा कहलखिन जाओ जा कहबनि गोपी सबके हम बस एक दिन के लेल जा रहल छी, हम वापस आयब। गोपी सबके और बड़ कष्ट भेलै जे प्रेम करे के हम बीच में बिचौलिया नहीं, और आइ हिनका संदेश वाहक पठबऽ पड़लनि, अपना मुंह से एको शब्द नहीं कहल भेलनि। कनि अपना मुंह से तो सांत्वना दैतैथ, भरोस दैतैथ, हम सब केना जीव हुनका बिना। रथ आगू बढ़ि गेलै हन, रथ के पताका के देख रहल छथि, हे सखी देखियौ रथ के चक्का देखा रहल, चक्का देखेने गर्दा पर में बंद भऽ गेलै, देखियौ रथ के ओ ध्वजा के पताका देखियौ सखी, ओ ध्वजा के पताका सेहो ओझल भऽ गेलै। सब गोपी सब वापस आबि गेलथि अपना घर, ई आशा लऽ के जे कृष्ण जरूर एतथि। विशोका अहनी निन्योर गायन्त्यः प्रिय चेष्टितम। दिन राति अपना हृदय के बुझबै लए वएह हुनके याद के याद करै छथि, गीत गबै छथि, कीर्तन करै छथि, ई आशा में जे श्याम सुंदर एता, श्याम सुंदर एता। भोर बैसै छथि जे दोपहर में श्याम सुंदर एतै, दोपहर बैसै छथि जे साँझ में श्याम सुंदर एतै, साँझ बैसै छथि जे राति में कहीं कतौ से आबि जेतै, राति बैसै छथि जे भोर में आबि जेतै। लेकिन हुनकर आशा टूटलनि नहि, हुनकर जे संकल्प छनि से विक्षेप नहि भेलनि, और ओ अपन प्रेम के बढ़ा रहल छथि। जेना शबरी मैया के मतंग जी कहि देने रहथिन जे तो ही मिलेंगे राम, अहाँके राम एबे करतथि अहाँके घर में, कहिया एथिन, एक न एक दिन जरूर एतथि। एहि आशा में गोपी सब जे कहि के गेल छथि ओ मिथ्या नहि बजै छथि, ओ झूठ नहि बजै छथि, राम कृष्ण झूठ मिथ्या भाषण नहि करै छथि, ई सोचि के सब गोटे अपन हृदय के सांत्वना दै छथिन जरूर एतथि। अगर कतौ से कौआ आबै छै तऽ ओकरा से पूछै छथिन कौआ कहू हमर कृष्ण के कनि संदेशा कहू, अहाँ हमर श्याम सुंदर के मथुरा में देखलियै केना छथि, भाव विवल भऽ जाइ छथि। भगवान जमुना जी के तट पर गेलथि, अक्रूर जी महाराज के बड़ पश्चाताप होइ छै जे ई प्रेमी भक्त सबसँ हम ही भगवान के लऽ के जा रहल छी, हम कते अपराधी छी। अपन पाप के प्रायश्चित करे के लेल कालिंद्या हृदमागत्य स्नानम विधिवदाचरत। जमुना जी में प्रवेश कऽ के स्नान करै छथि, हे जमुना मैया हमर पाप के क्षमा कऽ दिअ। भगवान दर्शन देलखिन जमुना जी के भीतर में, जे बाहर में भगवान छथिन वह भीतर में शेष नाग के सज्जा पर बैसल भगवान। एतऽ संत जन सब भाव दै छथिन जे भगवान श्री कृष्ण यशोदानंदन मथुरा नहि गेलथि, एहिसँ आगू महाविष्णु के भार सौंप देल सज्जा पर बैसल रहै छथि। सरकार एहिसँ आगू काज अहाँके छी, कियाकि भगवान कहै छथिन वृंदावन चंपू काव्य में जे वृंदावनम परित्यज्य पाद में कम न गच्छति। वो जो परब्रह्म परमात्मा सच्चिदानंद घन यशोदानंदन है वो वृंदावन का कभी त्याग नहीं करता, एक कदम भी आगे नहीं बढ़ाता। और शंकराचार्य भगवान की कथा सुनियो, पुरी पीठाधीश्वर श्री शंकराचार्य जी परम पूज्य श्री निश्चलानंद सरस्वती जी महाराज कहते रहथिन जे 5 प्रकार के कृष्ण होइ छै। एकटा कृष्ण नहि, द्वारका के कृष्ण अलग छथि, मथुरा के कृष्ण अलग छथि, और वृंदोवन में 3 प्रकार के कृष्ण छथि। यशोदा मैया के अंगना के कृष्ण अलग छथि। अब जे यशोदा मैया के वचन तऽ नहि छथिन एक क्षण के लेल अहाँ से नहि जायब हम, आ ओ जे रहै छथिन भरि दिन वृंदावन में रास रचबैत माखन चोरबैत, ओते काल यशोदा मैया केना रहथिन, कियाकि हुनकर तऽ प्रतिज्ञा छनि सामने सटब प्राण के त्याग कऽ देब हम। तऽ एकटा कृष्ण हरदम रहै छथि यशोदा मैया लगमे, आ एकटा कृष्ण एकटा कृष्ण राधा रानी के अपन कृष्ण छथिन जे हुनका लगमे हरदम रहै छथिन आ तेसर कृष्ण जे गोपी के छथि ओ हरदम गोपी के संग विहार करै। ई भगवान, ई संत के भाव छै। और संत कखनो मिथ्या ने वृथा न होए देव ऋषि वाणी। शंकराचार्य भगवान कहै छथिन निकुंज के कृष्ण अलग छथि, निवृत्त निकुंज के अलग छथि कृष्ण, और महानिवृत्त निकुंज के कृष्ण अलग छथि, द्वारका कृष्ण अलग, मथुरा जी के कृष्ण अलग। 5 प्रकार के कृष्ण के वर्णन से करपात्र धर्म सम्राट करपात्री जी महाराज सेहो केलखिन हैं। कियाकि हुनका लग में ई प्रश्न उठले कि रास के हटा दियो भागवत में से, ई दोसर के स्त्री दोसर के बहु बेटी के संगे भगवान न चला, ऐसे भऽ सके हमरा सबके विवाद भऽ जाए समाज में। करपात्री जी महाराज कहलखिन अगर ई रास के 5 अध्याय के हटा देबै तो भागवत भागवत रहबे नहीं करते। कियाकि भागवत के असली रहस्य रस तत्व जे छै से रास पंचाध्यायी छियै। जेना शरीर में 5टा प्राण होइ छै, प्राण अपान व्यान उदान समान, तहिना श्रीमद् भागवत के प्राण छै रास पंचाध्यायी। इस एकरा सब नहीं बुझि सकैए, जे रसिक जन छै वएह एहि बात के बुझि सकै छथिन। प्रेम से कहियो राधे राधे। चलू सब गोटे हम मथुरापुरी प्रवेश करै छी। जय जय राधा रमण प्यारो राधा रमण, जय जय राधा रमण प्यारो राधा रमण, जय जय राधा रमण प्यारो राधा जय राधा रमण प्यारो राधा, जय जय राधा रमण प्यारो राधा रमण, जय राधा रमण प्यारो राधा रमण, जय जय राधा रमण प्यारो राधा। कनी हाथ ऊपर करो प्रेम से। राधा रमण प्यारो राधा रमण, राधा रमण प्यारो राधा, जय जय राधा रमण, जय जय राधा रमण, जय राधा रमण, जय जय राधा रमण, जय जय राधा रमण प्यारो राधा रमण, जय जय राधा रमण प्यारो राधा रमण। राधे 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 राधे। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव, नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव। कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव। बोली प्रेम से मथुरा बिहारी भगवान की जय, मथुराधीश भगवान की जय। भगवान मथुरापुरी में अथा पराहणे दोपहर के समय हम पहुंचला, भोर विदा भले दोपहर भ गेलै। भगवान के भव्य स्वागत केलखिन मथुरापुरी के लोग सब। राम कृष्ण आए पुरमाही, राम कृष्ण आए पुरमाही, राम कृष्ण आए पुरमाही, राम कृष्ण आए पुरमाही। सोनीपुर जन पुनि पुनि पुलकाही, सोनीपुर जन पुनि पुनि पुलकाही, सोनीपुर जन पुनि पुनि पुलकाही, सोनीपुर जन पुनि पुनि पुलकाही। दामिन दुति पीतांबर भारी, दामिन दुति पीतांबर भारी। सखी सुनो प्रीतम राधा प्यार, सखी प्रीतम राधा प्यार। राम कृष्ण आए पुरमा, राम कृष्ण आए पुरमा, आए पुरमा, आए पुरमा, आए पुरमा, आए पुरमा। राम कृष्ण आए पुर माही, पुर मने मथुरापुरी। अब इनका देखे के लेल ताम संप्रविष्टो वसुदेव नंदनो वृते वयसेर नरदेव वर्तमना। नर रूप में जे लीलाधारी महापुरुषोत्तम भगवान जुगल रूप राम कृष्ण एलथि हँ, हल्ला भऽ गेलै पूरा मथुरामे। सब दौड़ गेलखिन, जिनका लगमे जा रहनि से लऽ कऽ। चाउर खसबै लए जाइत रहथिन, अधन खोलैत रहे, बर्तन में चौरे लेने दौड़ल आबि गेलखिन भगवान। आटा सनैत रहथिन, हाथ में आटा ओहिना लागल, ओ लेनहिए दौड़ गेलखिन। हाथ में बेलना छनि तऽ बेलने लऽ कऽ दौड़लखिन, छोली छनि तऽ छोलिए लऽ कऽ एलखिन भगवान के देखे के लेल। मने जे जे क्रियाकलाप करैत रहथिन बेशुद्ध भऽ गेलखिन, सब दौड़ गेलखिन। केओ नहाइत रहथिन, ओहिना नहाइते आबि गेलखिन। उबटन लगेने रहथिन मुँह में, हल्दी उबटन, आ सुनलखिन तऽ ई नहि प्रतीक्षा करऽ लगलखिन, पहिले मुँह धो लै छी तखन जाय। उबटन ओहिना लागल छनि आ दौड़ गेलखिन महाराज। एहि तरहे मनांशित आशा मरविंद लोचन, भगवान कमल नयन के दर्शन करे लए मथुरा नगरी के लोक सब दौड़ गेलखिन। भव्य स्वागत भेलनि भगवान के। भगवान राजमार्ग पर चलऽ लगलथि। मथुरापुरी के दर्शन करे के सेहनता भगवान के रहबे करनि जे कनि मथुरापुरी देखिए, सब दिन गाम में रहलहुँ, शहर केहन होइ छै। संग में ग्वाल बाल सखा सब सेहो चलि रहल छथिन। ओहि काल में महाराज एकटा धोबी के देखलखिन जाइत। ई धोबी रामावतार में जानकी जी के कलंक देने रहथिन, वह धोबी छिया। भगवान ओहि धोबी से कपड़ा के याचना केलखिन, वस्त्र दिया कनि धोबी मामा, हमर जे सखा सब आयल छथि ओ बिना कपड़े के आबि गेलखिन, कनि एकटा कोनो सुंदर कपड़ा यदि हुए तऽ दियौ ने। तऽ धोबी तमसा गेलखिन, तऽ भगवान हुनको अपन कर कमल के द्वारा आर पार कऽ के उद्धार कऽ देलखिन। धोबी तमसेले तऽ राम जी के जे बदला रहनि से श्याम जी पूरा केलखिन है, कियाकि हुनके कारण अयोध्यापुर व्यक्ति के कलंक, अयोध्या के लोक सब जे छै जानकी जी के कलंक देलकै। घटना कतौ एक ठाम से उठै छै ने, आगिक चिंगारी एकटा हो पूरा गाम के जरा सकैए। एक व्यक्ति अगर बजले, अहाँके यदि पता चलल, ओकरा गोपनीय राखू भाई, अधला चीज के प्रचार प्रसार नहीं करी, ओकरा नुका के राखी। प्रेम से कहो राधे राधे। रजकस्य कराग्रेण शिरः कायाद पातयत, भगवान ओकर उद्धार केलखिन, विमान पर बैसा के विदा केलखिन अपना धाम भगवान। और जे वस्त्र रहे ग्वाल बाल के बांटि देलखिन, सब गोटे पहिर तऽ लेलथि लेकिन झोलंगा जकाँ लगै छै। कहलखिन कपड़ा तऽ भेल लेकिन अपना सनक नहि लगे, ई तऽ लगे जेना खेत मे ओगरवाइ जकाँ ठाढ़ कऽ देने मटकुरी दऽ के। हाँ, खेत में डंटा बान्हि के बानर सबके उपद्रव से लोग कुर्ता दऽ दै छै, ओहिना लगैत रहै छै। भगवान कहलखिन क्या चिंता करै छी, चलू ने। आगू बढ़लथि, एकटा दर्जी छथिन परम भक्त भगवान के, ओ एकदम कटिंग फिटिंग सेटिंग कऽ देलखिन। भगवान हुनको आशीर्वाद देलखिन हँ। आगू बढ़ला तऽ एकटा माली छथिन, माली सेहो परम भक्त भगवान के। और रामावतार में हिनकर जन्म मिथिला के जे बगीचा वाटिका, जानकी जी के जे वाटिका रहनि किशोरी जी के, ओकर माली रहे तो एहि बेर भगवान मथुरा में जन्म देलखिन हँ। तऽ भगवान हुनकर घर गेलखिन हँ। रामावतार में घर नहीं गेल भेलनि, भगवान के मर्यादा में रहे, ताहि दुआरे मर्यादित। तऽ एहिमे सब गोटे गेलखिन हँ। गे तब कृष्ण सुदामा धामा, सखन सहित पायो विश्राम। सबके विश्राम भेटलै ने, आ सबके सुंदर सुंदर फूल के माला अपना हाथ से बना के भगवान के ग्वाल बाल सखा सबके पहिरा देलखिन। भगवान आशीर्वाद देलखिन, इति तस्मै वरम दत्वा श्रियं चान्वय वर्धिनी बलमायुर्यशः कांतिम निर्जगाम सहाग्रजः। भगवान कहलखिन हे सुदामा, सुदामा नाम के माली छथिन। सुदामा जी तीन टा भेलथि, एकटा सुदामा जी वृंदावन में भेलथि ग्वाल बाल सखा में, एकटा सुदामा जी मथुरा में जे मालाकार छथि माली छिया, और एकटा ब्राह्मण छथि सुदामा जी गुजरात में पोरबंदर में रहे वाला सुदामापुरी में, जे भगवान के मित्र छथिन। हिनका आशीर्वाद दिलखिन जे अहाँके जीवन में कहियो लक्ष्मी के अभावे नहीं हुए। अपन सबके तोड़ल फूल बासी भऽ सकैए, लेकिन मालिक देल फूल बासी नहीं होइ छै, पवित्रे रहै छै हरदम। आगू बढ़लथि भगवान, राजमार्ग पर देखलखिन एकटा तीन अंग से टेर त्रिवक्रा नाम कुब्जा नाम के एकटा स्त्री के जाइत, अंग टेर रहे ओकर, हाथ में स्वर्ण थाल लेने, ओहिमे अंगराग उबटन चंदन लेने भोजराज कंस के लेल लऽ के जाइत रहे। तो स्वर्ण थाल लिए हाथ में कुब्जा अति हर्षाय, कुब्जा महारानी जाइत रहे तो भगवान दूर से कहलखिन उनका, का तुम बरोबे तदुह्यानुलेपणम। कस्याङ्गणे वा कथयस्य साधुनः। हे चंद्रमुखी, अहाँ के छी, अहाँके की नाम है, कनि हमरा परिचय दिअ। और एहन सुंदर गमगम करैत चंदन किनका लऽ कऽ जा रहल छी? यदि कनि इच्छा हुए तऽ हमरो कनि दिअ। भगवान मंगलखिन। भगवान मांगै छथिन, प्रेम भक्ति भाव से भरल भगवान तऽ मांगै छथिन, कनि दिअ हमरा। भगवान के अभाव छनि कोनो चीज के? भगवान मांगि रहल छथिन। ओ कहलखिन, दास्यस्म्यहम सुंदर कंस सम्मता त्रिवक्र नामा ह्यनुलेप कर्मणि। हे सुंदर, हे त्रिभुवन सुंदर, अहाँ सनक सुंदर तऽ हम देखते नहि छी। अहाँके जे बोल सुंदर है से की कहू, एहन सुंदर तऽ आइ तक केओ हमरा नहि कहलक एहन एहन सुंदर भाषामे। कियाकि पूरा दुनिया के लोग सब कही टेरकी एलै, टेरकी एलै, टेरकी एलै, टेरकी एलै, कुबड़ी एलै, कुबड़ी एलै। कुबड़ियो के कुबड़ी छै ओ, लेकिन कुबड़ियो के कुबड़ी कहबै तोरा खराब लगतै। चाणक्य जी महाराज के वचन छनि, प्रिय वाक्य प्रदानेन सर्वे तुष्यन्ति जन्तवः तस्मात् तदेव वक्तव्यम वचने का दरिद्रता। नीक वचन सुनि कऽ तऽ कुकुरो के नीक लगै छै, बिलायरो के नीक लगै छै, पशु पक्षी तक नीक भाषा के लेल लालायित रहैया। आह आह अतु आह, ओ सुनै के लेल लालायित रहै छै। आ कहबै तऽ नांगे डोलबऽ लागत, हट भागि जात, अस्थिर से बजेबै लग में आबि जायत। तऽ प्रिय वचन सुनै लेल जहन पशु पक्षी लालायित रहै छै तऽ मनुष्य केना नहि प्रिय वचन सुनै लेल लालायित रहतै? और भगवान हमरा सबके ओ मशीन देने छै जे हमसब चाहब तऽ शास्त्र पूतम वदेत वाचम वाक्यम, छानि कऽ बाजि सकै छी, जेना पानि छानि कऽ पीबाक चाही। वस्त्र पूतम पिबेत चलम, दृष्ट पूतम नसेत पादम। कपड़ा से छानि दियौ तखन पानि पीबू, कियाकि कहीं भऽ सकै गड़बड़ होय, तकरे मशीन लगा देलकै ने, आरो छानि कऽ पीबू, गंदगी अगर हेतै तऽ खतरनाक भऽ जायत। कलकत्तामे हमसब रहै छलहुँ भवानीपुरमे, तऽ देखिए जे केओ पानि आनै लए जैता तऽ छन्नी लऽ कऽ सेहो जैता। की बात सही छै कि नहि? छन्नी लऽ कऽ, मने जे जे मारवाड़ी या जे कोनो मालिक घरमे रहे वाली रहे वाला दास दासी, ओ जे पानि जे अबै टाइम पर मे, पहिले तऽ टाइम पर पानि अबै, तहने ओ बड़का टा छन्नी रहै छलै ऊपर, ओ दऽ दैता, छानि कऽ पानि लऽ जैता। मनु जी महाराज पहले कह दिलखिन, वस्त्र पूतम पिबेत जलम, कपड़ा से छान करके जल पीजिए। दृष्ट पूतम न्यसेद पादम, देख कर चलिए। मन मनः पूतम समाचरेत, मन में विचार करके आत्म अनुकरण अनुशीलन करके उसके बाद काम करिए। शास्त्र पूतम वदेत वाक्यम, शास्त्र के अनुसार छानि के बाजू, किछु नहीं बाजि दियौ, की बाजी नहीं बाजी ओकर विचार छै। तो भगवान की कहलखिन जे अहाँ के छी से हमरा कहू। हे चंद्रमुखी, हे गजगामिनी, हे सुंदरी, एको बेर कहलखिन टरकी नहीं कहलखिन? कहलखिन अहाँ तऽ त्रिभुवन सुंदर छी, अहाँके भाषा बड़ सुंदर है। ताहि दुआरे श्रीमद वल्लभाचार्य जी महाराज कहै छथिन, अधरम मधुरम नयनम मधुरम वचनम मधुरम चलितम मधुरम हसितम मधुरम। भगवान के एक एक क्रिया जे छनि से मधुर छनि। मधुराधिपते रखिलम मधुरम। मधुर के काज सबटा मधुरे होइ छै, गड़बड़ नहि होइ छै। तऽ भगवान मधुराति मधुर छथि, एहन मधुर के बस सकै? तऽ भगवान कहलखिन, कनि हमरो दिअ चानन। अहाँके की नाम है से पहिले कहू। तऽ कहलखिन, हमर नाम त्रिवक्रा है, कियाकि हम तीन अंग से टेढ़ छी, तैं लोग हमरा त्रिवक्रा कहैए। हम भोजराज कंस महाराज के दासी छियनि और प्रत्येक दिन हुनका हम चंदन लगाबै छियनि, उबटन लगाबै छियनि। भगवान कहलखिन, कनि हमरा नहि देबै? कनि एक रति हमरो दिअ ने। तो भगवान के चंदन लगा देलखिन भगवान। और एक तो सुंदर ओहिना भगवान और सुंदर सुंदर भऽ गेलखिन भगवान। भगवान सोचै छथिन, प्रसन्नो भगवान कुबजाम त्रिवक्राम रुचिरानना। भगवान सोचै छथि, हिनका की दियन एहि चानन के बदला में? ई चानन जे हमरा एतेक सुंदर देलथि हैं, एकर बदला में किछु देबाक चाही। तऽ की देबाक चाही? तऽ जाहिके लेल दुनिया एकरा गारि पढ़ै छै, सएह पहिले ठीक कऽ दै छी। तेहन बना दै छियै ने जे लोक सब देख कऽ जरैत रहतै, देख पड़ोसी, से बना दै छियै। आब तऽ भगवान की केलखिन है तऽ दबी चरण भुज पीठ दबाई, दबी चरण भुज पीठ दबाई, दबी चरण भुज पीठ दबाई, दबी चरण भुज पीठ दबाई। अरुलहि चिबुक पकड़ी उचका, अरुलहि चिबुक पकड़ी उचकाई, अरुलहि चिबुक पकड़ी उचकाई, अरुलहि चिबुक पकड़ी उचकाई। भगवान कहै छथिन जे हमर दर्शन के फल अमोघ है। दर्शयम दर्शने फलम, हमर दर्शन हिनका प्राप्त भऽ गेलै और हमर दर्शन अमोघ है, तऽ की दिए? तऽ पद्भ्याम आक्रम्य प्रपदे, पैर अपन पैर ओकरा पैर पर राखि कऽ दाबि देलखिन। द्वयंगुल उत्तान पाणी ना, दू आंगुर में लगा कऽ एकरा ई टेर जे रहे एकरा पकड़, द्वयंगुल उत्तान पाण, उत्तान एना एना पकड़ के भगवान प्रगृह चुबके जाकि भगवान कनिए एक रति जोड़ मारलखिन तो महाराज पूरा अंग सोच भऽ गेलै ओकर। आ भगवान जे छू देलखिन तो मुकुंद स्पर्शनात् सद्यो बभूव प्रमदोत्तमा, भगवान छू देलखिन तब तो महाराज स्वर्गक अप्सरा हुनकर सुंदरता के देख के लज्जित भऽ गेलै। एतेक सुंदर भऽ गेलखिन कुब्जा महारानी, एहन सुंदर भऽ गेलखिन। भगवान कहलखिन आब हम चलै छी, तऽ भगवान के दुपट्टा पकड़ि लेलखिन। आब कतऽ, एते दिन तऽ हम योग्य नहि रही जे अहाँके हम सेवा करितहुँ, आब तऽ हमरा योग्य बना देलहुँ अहाँ सरकार, आब तऽ चलियौ कनि हमरा घर, अहाँ अहाँके हम सेवा करऽ चाहै छी। भगवान कहलखिन जरूर आयब हम, अरे अहींके घरमे जाके तऽ बाट बटोहीके जे छै से संसारक जे थकावट छनि ओ दूर होइ छै, हम अहाँके घरमे एबे करब, लेकिन अखन अनुकूल समय नहि छै, कियाकि काज हमरा दोसर करबाक अइ। तऽ भगवान कुब्जा महारानीके उद्धार कऽ देलखिन हेँ। तऽ अहाँ सोचियौ, चानन देलखिन आ कुब्जाके जीवनके ठीक कऽ देलखिन। तैं प्रत्येक दिन भगवानके चंदन अर्पण करियौ ने, चंदन अर्पण कऽ के किछु अपनो लगेबियौ। जे चानन देतनि से चानन लगेबो करतै, नहि छै? स्वामी सिन्दूर कऽ दै छथिन, एक दिन स्वामी सिन्दूर कऽ देलखिन तऽ अहाँके रोज कर्तव्य बनी ने सिन्दूर कने। पार्वती मैया के सेहो अर्पण करै छी, स्वयं सिन्दूर करै छी। ठीक तहिना गुरुजी जे दिन अहाँके चंदन कऽ देलथि, तकर बाद अहाँके भार छी जे आब हमरा जतेक विस्तार करी महाराज, ततेक सुन्दर बना कऽ राखी। स्वामी तऽ अहाँके एक दिन कऽ देलथि, अहाँके जीवन पर्यंत के भार है। ठीक तहिना हमरो सबके स्वामी श्याम सुन्दर कन्हैया छथिन, तऽ हमहूँ सब हुनकर मांग भरोसा जना कऽ रहल छियनि महाराज, हुनके सुंदरता के लेल। स्वामी मंगलसूत्र एक दिन पहिरा दै छथिन, एक बात महाराज मंगलसूत्र पर मंगलसूत्र जीवन में अबैत रहै छै, ओहिसँ कनि और कनि नमहर होइता, कनि और नमहर होइता, कनि और नमहर होइता। ठीक तहिना गुरुजी दऽ देलखिन मंगलसूत्र कंठ में कंठी, आब ओकरा बढ़ा रहल छी हमसब। बड मंगलसूत्र देखबै छला लोक सब, हमहूँ सब मंगलसूत्र पहिर लेलहुँ। जीवन में जे मंगल करे वह मंगलसूत्र छी महाराज, जे धागा मंगल करे वह सूत्र छथिन, जीवन के उद्धार करै छथिन। तो तुलसी महारानी से श्रेष्ठ मंगलसूत्र की भऽ सकै, रुद्राक्ष से पैघ मंगलसूत्र की भऽ सकैया संसार में? आ दुनू के नियम कानून बराबर छनि आ दुनू के पावर बराबर छनि। करपात्री जी महाराज, धर्म सम्राट करपात्री जी महाराज तुलसियो पहिरै छलथि आ रुद्राक्षो पहिरै छलथि, दुनू चीज धारण करै छलखिन। या कंठ लगने अनिलाक्ष माला स्कंद पुराण में देलखिन है जे अहाँ दुनू चीज धारण कऽ सकै छी। ताहि दुआरे खूब बड़ा प्रेम से भगवान उद्धार केलखिन है। आगू भगवान शिव धनुष के तोड़ि देलखिन है मंदिर पर जाके, जेना राम जी मिथिला में धनुष तोड़लखिन तेना घनश्याम जी सो करेण बामेन सलील मुद्रतम, बायां हाथ से शिव धनुष को उठा के प्रत्यंचा चढ़ा के तोड़ि देलखिन भगवान। आब तऽ महाराज जखन ई समाचार भेटलनि कंस महाराज के, तऽ कंसंस्तु धनुषो भंगम रक्षिणां सबलस्य च वधं निशम्य गोविन्दं राम विक्रीडितं परम। भरि राति नींद नहि भेलै कंस के, खाली अंट संट सपना देखैत रहल ओ। भूत पिशाचनी सब आबि कऽ हमरा घीच रहल है, गधा पर नंगटे बैसल छी, पूरा देह में तेल लागल है, आ दक्षिण दिशा में लऽ कऽ पिशाचनी सब घिचने लऽ कऽ जा रहल है। भगवान राति में आबि गेला विश्राम घाट पर में। भगवान के लेल बड़ा सुंदर भोजन बनल रहनि। की भोजन? अविनिक्तांग्रियुगलो भुक्त्वा क्षीरोपसेचनम। भगवान के लेल खीर बनल छलनि, भगवान के खीर बड़ पसंद छै। तस्मय पायस भगवान के लेल बनल रहनि। भगवान राति में पायस ग्रहण कऽ के रात्रि में ई पता लगा के जे कंस के की की तैयारी छै, भगवान रात्रि शयन केलनि। भोर में कंस के नींद नहीं भेलै जखन, तऽ कंस बेचारा 4 बजे उठि कऽ स्नान आदि से निवृत्त भऽ के और रंगभूमि जे छै, रंगशाला, ओहि प्रांगण में 21 हाथ उच्च मंच छै, ओहि मंच पर जाके बैस गेल। पांचों पहलवान के बजेलनि, कहलथि कुबलिया पीढ़ाती के गेट पर में एकटा गेट केवल खुजल रह दियौ, सब गेट के बंद करू। दारू पिया देलखिन कुबलिया पीढ़ाती के, कृष्ण के देखे देरी कुचल देबनि पैर से हिनका। सल तो सल कूट चानूर मुष्टिक देह में तेल लगा रहल है, एक नंबर खांटी सरसों के तेल, पहलवान ब्रांड, पूरा देह में छछारने है। आदेश से जे कृष्ण के देखे दरी मसल देबाक छै। सबटा योजना हुनकर फिट छनि। भगवान नित्य कर्म से निवृत्त भऽ के जखन विदा भेला, आनंद वासव सब गोटे देश देशांतर के राजा महाराजा सब सब बैसल छथि सिंहासन पर में, खूब साहस दस एक ही बारह सब बैसल छथि रणभूमि में। वह काल में भगवान राजकुंवर ते ही अवसर आए, राजकुंवर ते ही अवसर आए, राजकुंवर ते ही अवसर आए, राजकुंवर ते ही अवसर आए। मनहु मनोहर तन छाए, मनहु मनोहर तन छाए। जिनकी रही भावना जैसी, जिनकी रही भावना जैसी, प्रभु मूरत देखी तिन तैसी, प्रभु मूरत देखी तिन तैसी। सुंदर श्यामल गौर शरीरा, सुंदर श्यामल गौर शरीरा, सुंदर श्यामल गौर शरीरा, सुंदर श्यामल गौर शरीरा। गुण नागर सागर पर बीरा, गुण नागर सागर पर बीरा, गुण नागर सागर बड़ बीड़ा, गुण नागर सागर। जिनकी रही भावना जैसी, जिनकी रही भावना जैसी, प्रभु मूर्ति देखी तिन तैसी, मूरति देखी तिन तैसी। हल्ला मच गेलै चारू दिस। नंद नंदन श्याम सुंदर कन्हैया आबि रहल छथि, वसुदेव नंदन आबि रहल छथि। भयंकर भीड़ भऽ गेलै। ओहि प्रांगण में गोप गोपी सब बैसल छथि, सुंदर सुंदर गोपी सब। और ओहि काल में जखन भगवान प्रवेश केलखिन है, सब अलग अलग भावना से देखलखिन भगवान के। गेट पर कोवलिया पीर हाथी रहे, कोवलिया पीर हाथी के आदेशे रहे देखे देरी कुचले के। भगवान कहलखिन आब। भगवान के जे देखलकनि, भगवान दिस जे तमसा के दौड़लनि हो, तो चारू दिस भगवाने के देखऽ लगलै। कखनो हुलक के जाय इम्हर देवाल में ढाई मारि दे, कियाकि इम्हरो देखन ठार छथि, कनी काल जाय तऽ उम्हर जाके ढाई मारि दे। ततेक ढाई मारल के बेचारा जे उलटि के खसि पड़लै। उलटि के खसले कि भगवान देव पर में छलांग मारि के जा कि दू बेर जंप मारलखिन तऽ तीन लोक कर भार ले कूदी पड़े। कुवलिया पीर हाथी के प्राणांत भऽ गेलै। कुवलिया पीर हाथी के भगवान अपन धाम दऽ देलखिन हन। ओकर दांत के उखाड़ि के एकटा दांत बलराम भैया के, एकटा अपने लऽ के सभा में प्रवेश केलथि। तऽ मल्लानाम शनिर्नरनाम नरवर स्त्रीणाम स्मरो मूर्तिमान गोपानाम स्वजनो सताम क्षितिभुजाम शास्ता स्वपित्रो शिशु मृत्यु भोजपते विराड विदुषाम तत्त्वं परम योगिनाम वृष्णीनाम परदेवितेति विदितो रंगम गतः साग्रजः। भगवान जखन सभा में प्रवेश केलथि, हिनका देख के पहलवान सब कहै छै जे हमरो सन नमहर पहलवान छिया, सकपका गेलै। 21 हाथ उच्च मंच पर बैसल ओ कंस महाराज के देह थर थर करऽ लगलनि भगवान के देख के, कियाकि सामने में देख रहल छथिन साक्षात काल आबि रहल छै। मृत्यु भोजपति विराट विदुषा। स्त्री सब जे देखलखिन, आहा ये तऽ हमरे स्वामी छिया, जगतपति छिया, ओहि भावना से सब गोटे भगवान के पुकार करऽ लगलखिन। हे सखी, ई देवकी नंदन छथिन जिनकर प्रेम बनि के गोपी सब खींचल खींचल मध्य रात्रि में जमुना तट पर गेलखिन तऽ महारास में सबके हृदय में स्थान देलखिन। ई वएह कन्हैया जी छथि, यशोदा मैया के बर्तन तोड़ि देलखिन तऽ डाँर में डोरी बांधि देलखिन तऽ गाछे के उखाड़ि देलखिन। सब लीला पता छनि सबके। आए भगवान के लीला पूरा संपूर्ण विश्व के बुझल छनि, ओहि समय में तऽ भगवान रहथिन, केना नहि बुझथिन। ओतबी नहि, विद्वान सब देखलखिन विराट पुरुष के रूप में, जोगी सब देखलखिन परम तत्व के विषय में। तत्वमसि वह छियै, इनके तत्व से पूरा तत्व समाहित छै पूरा जगत। सर्वम जगदिदम विष्णु सर्वम खलविदम ब्रह्म, इएह छियै परम तत्व। ओहि तत्व के रूप में देखलखिन है। भगवान आबि के प्रणाम केलखिन है कंस महाराज के और अपना आसन पर बैसे ले भगवान जे प्रस्थान करऽ लगला तो चानूर मुष्टिक शल तोसल कूट ललकारा मारि देलकनि भगवान के। सरकार कनि दू हाथ हेतै यौ, सुनै छी अहाँ बड़का पहलवान वृंदावन के यमुना नदी कात में कुश्ती लड़े वाला, कनि एक बेर देखियौ ने, कनि इम्हरो ट्राई करियौ ने। भगवान कहलखिन बाला वयम तुल्य बले, युद्ध कयल जाइ छै अपना समान वाला व्यक्ति संगे, हमसब बाला वयम, हमसब बच्चा छी। बाला वयम, कहलखिन अहाँ बच्चा नहि छियौ, न बालो न किशोरस्तम बलश्च बलिनाम्बर। अहाँ अपना आपके बच्चा कहै छियै? छठी के दूध नहीं पीने रही और पूतना मौसी के छठी के दूध याद दिया दिलिए है। 7 सालक अवस्था में गोवर्धन पर्वत के उठा लेलहुं हँ। कालियानाग के फण पर में तच्चित्र तांडव विरुण फणात पत्रो, कालियानाग के फण पर नचलहुं हँ। काली के फणाली पर वनमाली नृत्य कर रहे हैं और अहाँ कहै छी हम बच्चा छी। भगवान कहलखिन हमर तऽ सबटा लगे बायोडाटा एकरे लगमे छै, एते केना जानकारी छै, एकरा जानकारी है। भगवान सोचले जे आब कतबो अनठेबै तऽ मानत नहि। कहलखिन भैया की करबै? तऽ कहलखिन चलू ने, तखन मोन छै तऽ कनि मोन के इच्छा पूरा कहिए दिए, चलू। तऽ भगवान डाँर में गमछा बान्हि लेलखिन, जे पीताम्बरी जे भगवान के रहै छनि, डाँर में भगवान बान्हि के धोती के फेटा कस के और रणभूमि में कूद गए। हस्ताभ्याम हस्त्योर बद्वा पद्भ्याम पद्मे उच्च। और भगवान खेल खेल में बलराम जी महाराज के संग सबके दांत खट्टा कर दिलखिन, उठा के पटक के छाती तोड़ के सबके प्राण पखेरु उड़ गए। महाराज सबके उद्धार कर दिलखिन पांचों पहलवान के। और जखन ई पांचों पहलवान मरले, चानुरे मुष्ट के कूटे शले तो सल के हते, एकर मृत्यु के देख के सर्वे प्राण अरिप्सव, भगवान सबके प्राण पी गेलखिन कि कंस महाराज के स्थिति खराब भ गेलै। कंस महाराज की कहै छथिन, निशारयत दुर्वृत्तो वासुदेवात्मजो पुरा, हे वसुदेव नंदन के बंदी बनो। कंस के छथिन कारागार से देवकी वसुदेव के बाहर निकाल के बंदी बना के वध कर दियो, हमर पिता उग्रसेन के वध कर दियो, समस्त यदुवंशी के विनाश करू और ये नंद के बंदी बना के ओकर संपत्ति छीन लिया। भगवान कहलखिन आब समय आबि गेल, अब कंस महाराज के बेसी टाइम नहीं देबाक चाही। कूदी पड़े ऊपर तत्काला, कूदी पड़े ऊपर तत्काला, कूदी पड़े ऊपर तत्काला, कूदी पड़े ऊपर तत्काला, भयो प्राण बिनु कंस भुआला, भयो प्राण बिनु कंस भुआला, भयो प्राण बिनु कंस भुआला, भयो प्राण बिनु कंस भुआला। भगवान हिरणी जकाँ नचैत उच्च मंच पर पहुंच गेला। लंघितो मत्पत्तर्षा, भगवान पकड़ लेलखिन, सीधे धकेल देलखिन ऊपर से, और ऊपर से भगवान ठेहुन पकड़ने, एक पैर के पकड़ने, ठेहुन के मुड़ने, सीधे छाती पर ठेहुन रोपि देलखिन। जेटा रहे से सबटा बाहर निकल गेलै, भितुरका चीज बाहर, बाहर के चीज भीतर, अतरी ततरी सब बाहर भऽ गेलै। गर्दन टूटि गेलै, बहि टूटि गेलै, जान फाटि गेलै, ओकर कराह लागल ओ, क्षमा कऽ दिअ कृष्ण, क्षमा कऽ दिअ। भगवान कहलखिन आब कोनो क्षमा तमा नहि, आब जाओ हमर धाम। भगवान परम धाम दऽ देलखिन कंस महाराज के और ओकर केस पकड़ के भगवान घिसियाबऽ लगलखिन। प्रगृह्य केश सुचलत किरीटम। ग्वाल बाल सब कहलखिन सरकार आब छोड़ि देबै कि सबटा अतरी बोतरी एतरी निकालि देबै, श्राद्ध केना, दाह संस्कार केना हेतै सरकार, छोड़ दियो, छोड़ दियो, छोड़ दियो, हाँ हाँ छोड़ दियो, छोड़ दियो। कंस महाराज के 8 भाई दौड़ गेलखिन मारे के लेल, बलराम जी असगरे सबके धूल चटा देलखिन। कंस महाराज के अनेक पत्नी सब आबि के कंस महाराज के छाती पकड़ के काना लगल, थानाथ प्रिय धर्मज्ञ करुणानाथ वत्सल, हे धर्मज्ञ, हे धर्म को बुझे वाला, आब अहाँ के बिना हम सब केना जी, हे करुणानाथ वत्सल। भगवान को देखियौ, एकरा कहै छै धर्मज्ञ, एकरा कहै छै करुणा वत्सल। हैं, एक नंबर के दुष्ट तऽ भगवान गेलथि। एकटा मामी कहलखिन, अहाँ एकरा चिन्है नहि छलियै, करुणा बत्सल कहै छी अहाँ। तऽ मामी कहलखिन, झूठे के लोकके देखेबै ने, की करबै, कहना पड़तै ने, ओहिना कहै छी, छलै तऽ एक नंबर के चंठ। कहलखिन ओ से बात, तहन और जोर से कहियौ। अब भगवानो अपन बीच में जाके, मामा यो मामा, केना बनि गेलियै? मामा के अंत्येष्टि क्रिया भेलनि। बसदेव देवकी जी कारागार से मुक्त केलखिन और माँ के देखे दरी भगवान चरण पर खसि पड़लखिन, कानऽ लगलखिन भगवान। भगवान कहै छथिन, स्तयोरात्मजः कल्प आत्मना च धनेन च। एहि संसार में जे मनुष्य अपन माता पिता के तन मन धन से सेवा नहीं करै छथि, मरला के बाद हुनका अपने देह के मांस काटि के खाय पड़ै छै, नोच नोच के खाय पड़ै छै। यदि कोनो भी मनुष्य 100 बेर जन्म लऽ के माता पिता के सेवा करे, तैयो हुनकर उपकार से व्यक्ति उऋण नहीं भऽ सके। लोक कहै छै, हमरा माय बाप की केलथि? जन्म देलथि, हाथ पकड़ के चलेलथि, कतेक मालिश अहाँ पर, कतेक जे छै से लीटर तेल खर्च भऽ गेलै, अहाँके बजनाइ सिखेलथि, कपड़ा पहिरनाइ सिखेलथि, खेनाइ सिखेलथि, इतनी ऋण से हम अहाँ ऋण नहीं भऽ सकै छी, बाकी और ऋण तऽ छोड़ि दियौ, एतबो यदि ऋण तऽ कहलखिन 100 यस्तयोरात्मजः कल्प आत्मना च धनेन च। ई भगवान कहि रहल छथिन देवकी मैया के जे अहाँके सेवा से जे हम वंचित रही एहिसँ पहिले, से हमर समय व्यर्थ नष्ट भऽ गेल। प्रेम से कहियो राधे राधे। राधे राधे। ताहि दुआरे मातरम पितरम वृद्धम भार्याम साध्वीम सुतम शिशुम, भगवान कहै छथिन एकटा गृहस्थ व्यक्ति के लेल ओकर कर्तव्य की छियै? तऽ माता पिता के सेवा। मातरम पितरम वृद्धम, जखन ओ बूढ़ भऽ जायत, जे हुनकर जवानी में तऽ छै सेवा, ओ तऽ अपनो कऽ लेता, लेकिन सबसँ बेसी आवश्यकता होइ छनि जहन माता पिता के वृद्धावस्था होइ छै। ताहिके बाद भार्याम साध्वीम, यदि स्त्री पतिव्रता छै तऽ ओहि पतिव्रता स्त्री के कखनो त्याग नहि करी। हुनकर भरण करे के कारण पुरुष के नाम छै भरता। भरण करने के कारण ही पुरुष का एक नाम है भरता, जे भरण करै छथिन। पति शब्द के अर्थ की होइ छै? तऽ पातीत इति पति, जे अपन स्त्री के इज्जत के संरक्षण करैत, हुनकर भरण पोषण करैत, हुनकर मर्यादा के रक्षा करैत, हुनकर नाम छनि पति। पत्नी मने पत्नात्रायते इति पत्नी, जे अपन स्वामी के इज्जत के रक्षा करैत, हुनकर इज्जत डूबऽ नहि दैत, हुनकर नाम छै। तै पद्म पुराण में कहलखिन हँ, जे पुरुष अपना स्त्री पर हाथ उठबै छथि, हुनका हाथ से पितर पिंड लेल नहि अबै छथिन। पद्म पुराण में स्पष्ट रूप से लिखल छै। ताहि दुआरे दुनू पूरक छी महाराज, एक दूसरे थोड़े प्रेम होइ छै, अन्योन्याश्रय संबंध छै। पति और पत्नी, माता और पिता, ई अन्योन्याश्रय संबंध छै। तऽ भगवान कहै छथिन गृहस्थ व्यक्ति कर्तव्य की छियनि? ओ मातो ई नहि जे एक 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 पक्ष नहि, मातो पिता को ओहिना सेवा और अपन पत्नियों को ओहिना रक्षा। और सुतम शिशुम, यदि बच्चा है तो ओकर सेहो लालन पालन करी। गुरुम विप्रम प्रपन्नम च, जीवन में गुरु तो बड़ जरूरी छथिन, तो गुरु के सेवा सेहो करे, ब्राह्मण के प्रति आदर के भाव राखे। प्रपन्नम, यदि केओ शरण में दीन दुखी आवे तो ओकरो रक्षा करे। चकल्पो बिभ्रक्षवन मृतः, अतिथि अभ्यागत जे आवे तिनको कम से कम जलो पीवे ले दिया, कनी जल लो, कनी जल दिया हिनका, आबो पीवे तिने पे हुनकर कर्तव्य छियै, हुनकर काज छै, नहि हमर काज छी हुनकर स्वागत करे। ताहि दुआरे ई जे नहि करैए, कहलखिन जमराज के दूत हुनका लऽ के जाइ छथिन, ओ जीवते मुर्दा के समान छथि, ओ जीवन में कोई सदगति के प्राप्ति नहीं। भगवान के भक्ति बादक बात छै, पहले संसार के जे कर्तव्य छै तकर अहाँ परिपूर्णता पूर्वक काज कऽ लिअ, उतनी में भगवान अहाँके प्रसन्न भऽ जेतै। राम सुमिर के रहम करे ना तो कैसे सुख पाएगा, और कृष्ण सुमर के कर्म करे ना यूं ही जग से जाएगा। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। भगवान उग्रसेन जी महाराज के राजगद्दी दिलखिन है, भगवान के उपनयन संस्कार भेलनि, उपनयन नहीं भेल रहनि भगवान के, क्षत्रिय छियै तऽ भगवान क्षत्रिय कुल में 11 वर्ष में उपनयन संस्कार के देल गेलै, ब्राह्मण के 8 वर्ष उत्तम देल गेलनि। और वैश्य जाति में 14 वर्ष। लगा भिड़ा के इम्हर से जोड़ि जाड़ि के 16 तक घीच सकै छी, 8 से 16, लेकिन ओहिसँ बेसी ऊपर नहि लऽ जइयौ महाराज। 8 से 16 के बीच में रहियौ। उपनयन संस्कार यदि केओ चाहे जे हमर बच्चा ब्रह्म तेज से संपन्न हुए, ब्रह्म वर्चस्वी हुए, तेजस्वी हुए, तो 5 वर्ष में उपनयन संस्कार कर सके। मनु जी महाराज आदेश केलखिन 5 वर्ष में। तैं महात्मा सब अपन चेला के 5 वर्ष में उपनयन संस्कार कराबै छै। 5 वर्ष, 5 वर्ष में ब्राह्मणों करा सकै छथि, ई देलखिन। प्रेम से कहियो राधे राधे। भगवान के उपनयन भेलनि, नंद बाबा के विदा केलथि। नंद बाबा दुखी मन से जा रहल छै। बसदेव जी महाराज हृदय से लगा के, हे नंद बाबा, अहाँके ऋण से हम ऋण नहि भऽ सकै छी, अहाँ जे हमरा पर उपकार केलहुँ। विपत्ति के अवसर पर जे काज दै छै ओकरे नाम मित्र छियै। जे न मित्र दुख हो हे दुखारी, तिनहि बिलोकत पातक भारी। नंद बाबा कहलखिन, अहाँ एकरा उपकार कहै छी? हमर कर्तव्य रहै, हम अहाँके उपकार नहि केलहुँ, हमर दी कर्तव्य रहै, कियाकि हम सब एके कुल के छी। नंद बाबा विदा भऽ गेलै ग्वाल बाल के लऽ के। भगवान पढ़े लए विदा भेला सांदीपन मुनि का आश्रम उज्जैन गेला। उज्जैन कतऽ छै? मध्य प्रदेश में। गुरु गृह गए पढ़न रघुराई, अल्पकाल विद्या सब आई। भगवान तो समस्त विद्या के आदि प्रवर्तक छथि, कियाकि सबटा विद्या तो हुनके से प्रकट होइ छनि। प्रभवो सर्व विद्या नाम सर्वज्ञो जगदीश्वरो, ओ सर्वज्ञ छथि, हुनके से समस्त विद्या प्रकट होइ छथिन। लेकिन ओ जगत के शिक्षा दै के लेल, एहि जगत के निर्मल ज्ञान दै के लेल भगवान पढ़े के लेल गेलथि गुरुकुल में, बड़ा प्रेम भाव से यमन लगा दिया। विद्या दे सुपंथ दिखावा, विद्या दे सुपंथ दिखावा, एहिते को ऋण नहीं पावा, एहिते को ऋण पावा, एहिते को ऋण नहीं पावा, एहिते को ऋण नहीं पावा। कनिए दिन में भगवान समस्त विद्या में निष्णात भऽ गेला और गुरु जी के दक्षिणा दे के अवसर आबि गेलनि। तऽ द्विजयस्तयोस्तम महिमान मद्भुतम सन लक्ष्य राजन नति मानुषिम मतिम। अपन गुरुजी से जाके पुछलखिन, सरकार हम की अपने के दक्षिणा दी? गुरुजी कहलखिन, अहाँ सनक चेला प्राप्त भऽ गेल, कोनो दक्षिणा नहीं चाहिए। यदि संतुष्ट करबाक तऽ जाके गुरुवैन के पुछो। गुरुवैन के एकटा बेटा समुद्र गेल रहथिन नहाय लए, ओते ओ डूबि गेलखिन, वापस नहि एलखिन। ताहि दुआरे हुनके सुख दै दुआरे सांदीपन जी गुरुकुल खोलने छथि, जे एते जे बच्चा सबके देखथिन ने तऽ अपन बेटा पर ध्यान हटि जेतै। आइ जे ई जा रहल छथिन, आबै छथिन तखन तऽ बड हर्ष होइ छनि, लेकिन जखन छुट्टी होइ छै तऽ गुरुवैन के बड़ा कष्ट होइ छै। गुरुवैन कानैत रहथिन। भगवान जाके पुछलखिन तऽ भगवान के सबटा बात कहलखिन। भगवान समुद्र तट पर गेला, समुद्र स्वागत केलखिन जे हमर जमाय एलथि। समुद्र के जमाय छथिन भगवान। भगवान कहलखिन, एकटा बात कहू तऽ हमर गुरुपुत्र के रखने छियै ने? कहलखिन, सरकार हम नहीं रखने छियनि, हमरा जल के भीतर में नैवा हर्षमहम देव दैत्य पंचजनो महा। एकटा पंचजन नाम के दैत्य है, ओ बच्चा सबके मारि दै छै। भगवान गेला वध केलथि, ओ शंख रूप में रहे, तैं भगवान शंख धारण केलखिन। ओ शंख के नाम छनि पांचजन्य। गीता में कहै छथिन, पांचजन्यम ऋषिकेशम देवदत्त धनंजय। अर्जुन के जे शंख हुनकर नाम छनि देवदत्त, और भगवान के जे शंख छनि हुनकर नाम छनि पांचजन्य। ताहि दुआरे शंख के जल ओहिमे समस्त तीर्थ समाहित छथिन। शंखक जल जिनका देह पर पड़ि जाइ छनि तो समस्त तीर्थ में स्नान करे के पुण्य प्राप्त होइ छनि। जे घर में देवी भागवत में कहै छथिन लक्ष्मी जी, जे घर में शंख बजैया, जे घर में शंख राखल रहैया, पूजा होइ छनि शंख के, ओहि घर के हम कखनो त्याग नहि करै छी। तऽ शंख जे पूजा वाला जे शंख छथिन, ओहिमे तुलसी हरदम रहबाक चाही। ओते देवी भागवत में लिखल छै, शंख से तुलसी के विच्छेद करे वाला के पति पत्नी के वियोग भऽ जाइ छै। आब कखन हटेबनि? अब पूजा करे कला में हटा के फेर से नया दऽ दियौ, तुरंत दऽ दियौ। शंख के पूजा हेबाक चाही, शंख बजेबाक चाही। शंख बड़ा पवित्र छथिन महाराज, और ओतऽ भगवान लक्ष्मी सहित निवास करै छथिन। तो शंख के पेट में नहीं भेटलनि गुरुपुत्र, तो भगवान जमराज लग में पहुंचला और कहलखिन, गुरुपुत्रम इहानीतम निज कर्म निबंधनम आनयस्व महाराज मच्छासन पुरस्कृत। हमर गुरुपुत्र कहिन के दिया। तऽ कहलखिन, सरकार, जमपुरी जे अबै छै, जाबे ओकर पाप भोग नहि हेतै ताबे जेतै केना वापस संसार में, से हमरा कहू। अहीं तऽ कहै छियै कि अदत्त दानाच भवित दरिद्र, दरिद्र भावाच करोति पापम, पाप प्रभावान नरके प्रयांति, पुनर्दरिद्र पुनरेव पापी। पाप कर्म करे वाला के नरक में आबऽ पड़ै छै, और ओ नरक से जाइए कखन? तऽ जखन ओकर पाप यत्किंचित बचि जाइ छै तखन। भगवान कहलखिन, अहाँके हमर कानून नहि बुझल है, जकरा पर हम कृपा करै छियै। सकृदेव प्रपन्नाय तवास्मीति च याचते, अभयम सर्वभूतेभ्यो ददामि तत्व्रतम मम। जे जी पर हम करुणा कऽ दै छी, जे हमर शरण में आबि जाइए, या जिनकर केओ बंधु बांधव शरण में आबि जाइ छथिन। अब फला व्यक्ति के रोग छै, अहाँके पंडीजी कहलथि, विद्वान कहलथि जे हुनका नाम से संकल्प कऽ दियौ, अहाँ बैस के पूजा कऽ दियौ, तऽ फायदा करै छै कि नहि करै छै? नहि करै छै? हिनको नाम से जे हुनकर अकाउंट नंबर के द्वारा जे अहाँ बैंक में पाइ जमा कऽ देबनि, तऽ जेतै कि नहि अकाउंट में पाइ? ठीक तहिना भगवान के शरण में यदि केओ कुटुम्बो आबि जाइ छथिन केओ, तऽ भगवान हुनकर रक्षा करै छथिन। हम यहाँ जे पूजा करै छियै, भगवान सत्यनारायण भगवान के किया नहि पूजा करियनि? तऽ अमुक गोत्रस्य अमुक शर्मण स्वपरिवारस्य स्वकुटुम्बस्य स्वपत्नीकस्य, समस्त बंधु बांधव सहित सभक संकल्प भऽ गेलै, करै छी अपने। आ फल ककरा ककरा भेटलै? तऽ स्वपरिवारस्य स्वकुटुम्बस्य सकल कल्याणोत्पत्ति कामनया इदं व्रतम इदं पूजाम इदं यज्ञम हम करिष्ये। असगरे कहाँ, सबके लेल कऽ रहल छियै। ई परंपरा विदेश के नहि छै, विदेश के नीति नहि छै ई परंपरा, ई भारतीय नीति छियै। अयम निजः बरो वेति गणनाम लघु चेतसा, ई हमर छी, ओकर छियै। कहलखिन, एहन सोच तऽ महाराज छोट बुद्धि वाला लोक के काज छी, लेकिन उदार चरिता नाम तू वसुधैव कुटुम्बकम। भारतवर्ष में जे यज्ञ होइ छै, भारतवर्ष में जे दुर्गा पूजा होइ छै, या कोनो भी पूजा, एनीवे कोनो पूजा होइ छै, ओकर संकल्प में ई कहाँ छै जे केवल हमरे टा कल्याण हुए? सकल वर्णानाम सकल जनानाम समस्त सोपस्थित परिवाराणाम उपस्थित शरीरा विरोधेण, सबक कल्याण के कामना छै। ताहि दुआरे भारत में जखन जय जयकार धर्म सम्राट करपात्री जी महाराज के उद्घोष छै, धर्म की जय हो, अधर्म का नाश हो, प्राणियों में सद्भावना हो, विश्व का कल्याण हो। क्यों छुटले? सबक कल्याण के कामना छै। विदेश नीति की छियै? फूट डालो और शासन करो। ओ व्यापारी बनि के लूटि के लऽ के चलि गेलै महाराज, आ ओकर ढर्रा पर हम सब चलि रहल छी। अपना आपके कहै छी हम वेस्टर्न कल्चर वाला छी, मॉडर्न भऽ गेलहुँ हमसब। प्राचीन सभ्यता दिस वापस आबऽ पड़त सब गोटे के। हमर सबके जे प्राचीन सभ्यता अइ, मैकाले वाला सभ्यता नहि। विलियम लॉर्ड मैकाले जखन एलखिन भारतवर्ष में, हमसब तिरुपति बालाजी महाराज के पढ़बै छलखिन गुरुजी, तो पूरा देश को भ्रमण केलकै, तो लिखलके, विक्टोरिया के लिखलकन पत्र, मैंने भारत की चतुर्दिक यात्रा की, लेकिन हमें कहीं भी अराजक तत्व नहीं मिला, कहीं चोर उचक्का नहीं मिला, कहीं अशांति नहीं मिला। सब आपस में पूर्ण सद्भाव के साथ सभी वर्णों के लोग, सभी जाति के लोग एक साथ रहते हैं। इतने प्रेम छे अपना। विलियम लॉर्ड मैकाले देखलखिन, विक्टोरिया कहलखिन तो शासन कैसे किया जाए? तो कहलखिन, जब तक इनके धर्म ग्रंथों को नष्ट ना किया जाए, जब तक धार्मिक सद्भावों को नष्ट ना किया जाए, संस्कृत और संस्कृति का पतन नहीं होगा तब तक भारत पर शासन करना असंभव है। वह काज केलखिन, अपन विषय के ओ श्रेष्ठ बता देलकै, हमर इंग्लिश सबसे श्रेष्ठ है। आइयो काल्हि होइ छै, तोरा इंग्लिश अबै छ तहन तोहर धिया पुता मनुख नहि जा। हमर बच्चा के इंग्लिश मीडियम पढ़ै छै हमर बौआ, या हिंदी पढ़ै वाला, राष्ट्रभाषा हमर सबके हिंदी छी। सर्वेषाम भाषानाम जननी इति संस्कृतम, संस्कृत सर्व सब भाषा के जननी छियै, देव भाषा छियै संस्कृत भाषा। लेकिन तैयो हमरा सबके मनमे भेल नहि ने, हमसब तऽ किछु नहि छी, जाबे कोट टाइप पेंट नहि देबै ताबे हमसब डेवलप केना करब? धोती कुर्ता तऽ बड़ा गरीब लोकके छियै परम्परा। अब आब वएह विदेश व्यक्ति, विदेशक व्यक्ति सब धोती कुर्ता पहिर कऽ घुमि रहल छथि भारतमे, ओ विदेशी लोक सब साड़ी पहिर कऽ घुमि रहल है, ओ ठीक राखि रहल है। हम सब ओकर नकल कऽ रहल छी, ओ सब एतुका नकल कर। बारीक बटुआ तीत, दूरक ढोल सोहन, देसी मुर्गी विदेशी कुकुरुकू, से भऽ गेलै महाराज। प्रेम से कहियो राधे राधे। राधे राधे। ताहि दुआरे विलियम शेक्सपियर कहै छथिन, वर्ल्ड is a market. अपना पोयम में कहै छथिन, ई संपूर्ण दुनिया की है तऽ बाजार है। तऽ बाजार में की होइ छै? व्यापार होइ छै। व्यापारे कऽ के ने सबके लोक ठीक कर अंग्रेज शासन कऽ लेलकै। तऽ हमसब सबके कुटुम्ब मानै छी, परिवार मानै छी महाराज। ताहि दुआरे कुछ बात है कि हस्ती मिटती नहीं जहां से, सारे जहां से अच्छा हिंदोस्तां हमारा। संपूर्ण विश्व के ताज छथिन हिंदुस्तान, ई भारत। प्रेम से कहियो भारत माता की जय हो। ई भारत भारत छथिन महाराज। जे भारत में जन्म लै के लेल राम कृष्ण लालायित रहै छथि, ओहि भारत में जन्म लै के गौरव हमरा सबके प्राप्त है। ताहि सामान्य माटि पर नहि बैसल छी। ई भारती छथिन जिनकर प्रशंसा देवता करै छथि। भगवान कहलखिन, हम जकरा पर कृपा करै छियै तकर सब कर्म के जरा के राख कऽ दै छियै, जल्दी से इनके दिअ, हमर आज्ञा के पालन करू। यमराज कहलखिन, जो आज्ञा सरकार। तुरंत इनके गुरु जी के बेटा के इनके दऽ देलखिन। तऽ भगवान के शरण में जखन जीव जाइ छै ने, तऽ जन्म जन्मांतर के जे संचित क्रियमाण कर्म छै तकरा जरा के राख कऽ दै छथिन भगवान। आब से नया जीवन प्रारंभ करो। ताहि दुआरे आवहु शरण तजहु नहीं ताहु, आवहु शरण तजहु नहीं ताहु। कोटि विप्र बध लागही जाहु, कोटि विप्र बध लागही जाहु। सन्मुख होही जीव मोहि जब ही, सन्मुख होई जीव मोहि जबहि, जन्म कोटि अघना सहित बही, जन्म कोटि अघना सहित गुना सहित सहित भगवान गुरुपुत्र के इनके देलखिन और भगवान आबि गेलथि। आया तू सोपुरम तात, भगवान शंख बजबैत आबि गेलथि मथुरा नगरी। मथुरा के लोक सब जन सुनलखिन, दौड़ गेलथि श्याम सुंदर कन्हैया के दर्शन। मानू हरायल धन वापस आबि गेला पर जखन लोक हर्ष होइ छै, तेहने हर्ष मथुरा के लोक सबके भेलनि। भगवान के मित्र एलखिन भेंट करे ले। भगवान के मित्र के नाम छनि उद्धव जी महाराज, परम भागवत उद्धव जी। उद्धव जी महाराज को देख के भगवान हृदय से लगेलखिन है। वृष्णि नाम प्रवरो मंत्री कृष्णस्य दयितः सखा, शिष्यो बृहस्पतेः साक्षात् उद्धवो बुद्धि सत्तमः। उद्धव जी परम विद्वान छथि और महात्मा बृहस्पति जी के शिष्य छथिन, वृष्णि वंशी के प्रधानमंत्री छथि ओ। उद्धव जी महाराज के ज्ञान अलौकिक ज्ञान छनि, लेकिन कनि भक्ति में कसेर रहे तो भगवान सोचे छथि जे भक्तियो यदि भऽ जेतनि बढ़िया जकाँ तो हमर पूर्णता के प्राप्त कऽ जेता, कियाकि बिना भक्ति के जीव भगवान के प्राप्त नहीं कर सके। भगति तात अनुपम सुख मूला, आ मिलही जे संत होही अनुकूला। भक्ति बिना भगवान नहि भेटै छथिन, आ संत बिना भक्ति नहि, सत्संग बिना भक्ति नहि। तऽ सबटा संत तऽ छथिन वृंदावन में। तऽ भगवान बहाना बना कऽ खूब कानऽ लगलथि गोपी सबके, उधो मोहि ब्रज बिसरत ना। हे उद्धव, हमरा ओ याद आबि रहल अछि, ओ गोपी के प्रेम, यशोदा मैया के दूध रोटी माखन, ओ दही, ओ वृंदावन के खेल कूद, ग्वाल बाल, जमुना जी, गोवर्धन जी। एकटा हमर काज कऽ देब अहाँ। हम वचन दऽ कयल रहियन, मामेव दैतम पृष्ठम आत्मानं मनसागताः, जे हम काल्हि आबि जायब, लेकिन कतेक वर्ष बीत गेलै, पता नहि गोपी सब केना रहैत हेतै। से अहाँ जाओ, जाके बोल भरोस देबनि आ कहबनि कि क्या ओ चक्कर में पड़ल छी। श्याम सुंदर एजका छलिया छथि, ओ सबके ठेकते रहै छथिन। छोड़ू, हटाओ हुनका, सोचनाइ छोड़ू, हुनकर नाम लेनाइ छोड़ू, बिसरू हुनका। अहाँके काज कयल है? उद्धव जी कहलखिन, ई तऽ हमर बाया हाथ के कमाल, चुटकी बजबैत कऽ देबै हम, दिया जल्दी से। अपन रथ देलखिन, अपन मुकुट तक दऽ देलखिन, अपन दुपट्टा देलखिन, विदा केलखिन पत्र लऽ कऽ। जखन वृंदावन एलथि तऽ यमुना नदी के तट पर मे दूटा ग्वालिन बैस के गप कऽ रहल छै। सखी, एकटा बात कहू? प्रेम से कहियो, राधे राधे। राधे राधे। मोन के पकड़ के राखू, एतऽ मोन बड चंचल होइ छै। बस आइए बेर तऽ रखबाक है, ओहिके बाद अहाँ सबके कष्ट नहि हैत। 7 दिनसँ बड़ा कष्ट भऽ रहल है, कनिए कालके आओर कष्ट छै, धीरज राखू, बहुत जल्दी विश्राम कऽ देबै। अंतिम दिन ओनाहियो लोकके ट्रेन पकड़ैके छटपटी रहै छै, ताहि दुआरे अहाँ सब आरामसँ। उद्धव जी महाराज रुकलनि छाहरिमे तऽ ओ गोपी दुनू गप करैत रहै। कहलखिन, की कहू, आइ तऽ जुलुम भऽ गेल। आइ हमरा श्याम सुन्दर कन्हैयाके कारण आइ हमरा सौस मारलथि। गोपी के किया मारलथि, की भेल बात? हमर बुढ़िया सौस कहलखिन, दालि पिट्ठी खायब हम। अब ओकरा लए दालि पिट्ठी बनबैत रही, ताबे में कन्हैया जी कतौ से आबि गेलखिन। गप हुनकर तऽ सुनिते छियै, मधुमंजु भासिते तासा मुकुंदो मधुमंजु भासिते। हुनकर जे अमृतमय वचन के सुनऽ लगलहुँ से बिसरि गेलियै, ओहि नून के जगह पर चीनिये ढरा गेलै। सौस के सामने में जखन गेलै तऽ कहलक, इमारा इमारा इमारा, लग में बैस। भेल की जे कहै छथि, कनि पंखा होइक देथु, लग में बैस। झट्टा पकड़ि के वएह देल पिट्ठी पर मुँह दऽ देलक। देखी तऽ खा के नुनगर छै कि मिठगर? देखी तऽ ध्यान कतऽ रहै छै उड़ल? कहुना केलहुँ, भागल भागल बुढ़िया ठोंट देब तऽ फेर से बना के देब। ओ कहलकै, अहाँके तऽ ई भेल, हमरा की भेल से सुनियौ। हम जाइत रही, दही लो, दही लो, दही लो, दही लो, दही बेचै लए जाइत रही। साँकड़ी गली छै गोकुल में, साँकड़ी गली छै जाहिमे एके गोटे जा सकैए। भगवान लाठी लेने तैयार, ए गोपी, पहले इनकम टैक्स जमा करो। नंद बाबा की गली से जो जाएगा उसको इनकम टैक्स देना पड़ेगा। रखो यहां पर मटकुरी, रखो मटकी। कतबो कहले, हमर बुढ़िया गैन के देने छै, हिसाब किताब कऽ के मारत हमरा। नहीं मानलथि, गट्टा पकड़ि लेलथि, मटकुरी छीन लेलथि। कहुना के जान बचा के तऽ ओहो सबटा फूटि जेतै। गोपी सब जे गप करैत रहे, उद्धव जी के बोले, सबटा छियै बेकार छै, मूर्ख छै। कहू तऽ, कृष्ण छथिन मथुरापुरी में बैसल, एकरा सबके मटकियो छीन लेलखिन, एकरा दलपिठियो लगमे आबि गेलखिन। सबटा छियै से एकदम बेकार छै, गामक सबटा ग्वारिन सब छै। क्या ने गेलै की छियै भक्ति और की छथिन कृष्ण, से सब क्या ने गेलै? अरे, ओ जगत के स्वामी भऽ के एकटा दही खायके लेल हुनका लेल लोभ रहत? भक्त न सोचै छथिन हमर भगवान के भूख लागल हेतनि। ज्ञानी के थोड़े ई भाव छनि भगवान के भूख लागल हेतनि, ओ तऽ आत्मचिंतन में रहै छथि मग्न। तऽ कर्माबाई के चिंता छनि जे हमर ठाकुर जी के भूख लागल हेतनि, कनि खिचड़ी बना दै छी। ई तऽ शबरी मैया के चिंता छनि जे हमर रघुनाथ जी एथिन एहि बाटे, तऽ हुनका मिठका बेर खुएबनि। ई दोसर के थोड़े चिंता छै। ई तऽ यशोदा मैया के चिंता छनि जे लल्ला जे उठत तऽ उठे देरी कह दूध रोटी, दूध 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 दूध, तऽ तुरंत दूध रोटी। ई ज्ञानी के केना चिंता हेतै से कहू? तै ने जन्म जन्म मुनि जतन कराही अंत राम कही आवत नाही। आ ओ राम ग्वालिन के आंगन में जाके कनि मक्खन देबै, कनि कनि मक्खन दिअ ने, कनि दही दिअ ने, भगवान निहोरा कऽ रहल छथिन। ताहि दुआरे एहन गोपी के चरण रज के लूटे ले बड़का बड़का ब्रह्म ज्ञानी सब जाके वृंदावन में लोटपोट करै छै। ताहि अहीर किछो हरिया, छछिया भरी छाछ पे नाच नचावे। वृंदावन का राजा होकर छाछ पे नाचे मुकुंदा, नटवर नागर नंदा भजोरे मन गोविंदा। गोविंदा। वृंदावन का राजा होकर छाछ पे नाचे मुकुंदा। कनी छाछ कनी माखन के लेल तो भगवान नाच के देखा दै छथिन। मने दुनिया के नचबे वाला सखी के सामने में नाचि रहल छथि, जिनकी माया बस जगना छै। उद्धव जी महाराज एलथि, नंद बाबा यशोदा मैया के भेंट केलखिन, भव्य स्वागत भेलनि। नंद बाबा बहुत हाल चाल पूछलखिन, कहू कृष्ण याद करै छथि हमरा सबके? अभिस्मरति नः कृष्ण मातरम सुहृदम सखी। एको बेर याद करै छथिन हमर नंद बाबा कतऽ छथि? कहलखिन बहुत याद करै छथि। अहाँ सबके बड़ भाग्य रहै, अखिल जगत के स्वामी अहाँके घर में नारायणे अखिल गुरु यत कृता मतिरिदृशी। अहाँके घर में अखिल जगत के जगत गुरु पुत्र बनि केला। लेकिन एकटा बात कहै छी नंद बाबा, हुनकर कियो नहि छनि, न माता न पिता तस्य न भार्या न सुतादयः नात्मीयो न परश्चापि न देहो जन्म एव च। देखियौ ज्ञानी का ज्ञान पोथी निकालि के प्रवचन देबऽ लगलखिन। नहि हुनकर केओ माय छनि, नहि केओ बाप छनि, नहि केओ पत्नी छनि, नहि बच्चा छनि, नहि केओ अपन, नहि आन छनि, आ नहि ओ जन्म तन्म नहि लै छथि। भरोसे नहि रहू, हुनका भरोसे नहि रहू। कहलखिन नंद बाबा ई कहनाइ बड़ा सरल है, प्रवचन देनाइ बड़ा सरल छै। ककरो जहन कष्ट होइ छै तऽ ओकरा कहबै एहि दुनियामे नहि केओ छै, तऽ ओ बुझतै ई बात, कियाकि जकर केओ चलि गेलै, जकर जे दुख और दर्द छै, ओ तऽ वएह भाषामे ओकरा बुझबऽ पड़ै छै। कोई नहि देखै छथिन हमरा जीवनमे कतेक कष्ट छै, हमहूँ जहिना धारण केने छी इहो धारण करू। लोक दुखी व्यक्ति लगमे जाके उपनिषद के प्रवचन नहि दै छै, ओतऽ तऽ व्यक्ति ओ कानऽ लगैए ओकरा संतोष दैके लेल। इएह धर्म छी और इएह व्यवहार छी। नंदबा कहलखिन उद्धव जी प्रवचन देनाइ बड़ा सरल छै, लेकिन ई मोन मानै लए तैयार नहि है। मोन तऽ कही हमर लल्ला छियै तो और कतौ से दौड़ जेतै तऽ बाबा रातिमे सुतल में लगे बाबा बाबा चिकरैत रहै छै तऽ उठि जाइ छै। हमर यशोदा रानी के देखियौ नी कखनो सुतिते नहि छथि, हमर लल्ला आयत हिनकर दूध रोटी राखल छनि, लल्ला खाय लए आयत। तो प्रेम तऽ छोड़ि दियौ, अखनो जाउ अहाँ निकुंज निधि वन में, राधा रानी के लेल पान सुपारी हुनकर भोग लगायल जाइ छनि निधि वन में। भोर में जखन गेट खोलै छथिन तऽ सब खायल रहै छै, गोटा राखल नहि रहै छै। श्रृंगार के सामग्री एखनो देल जाइ छनि भगवान के, सबटा छीटल रहै छै निधि वन में, गेट बंद रहै छै, रात्रि में प्रवेश वर्जित छै ओतऽ। संपूर्ण दुनिया के वैज्ञानिक बुद्धि छै से कुंठित भऽ गेलै वृंदावन में जाके, लेकिन निधि वन के जे चमत्कार छै से विश्व प्रसिद्ध छै। अखनो अखनो अगल बगल के लोग सब घुंघरू के मृदंग के आवाज सुनै छथिन राति में, कियाकि नित्य ओतऽ लीला ठाकुर जी के नित्य लीला भऽ रहल छै, नित्य लीला होइ छै। प्रेम से कहियो राधे राधे। राधे राधे। आ जखन गोपी सबके गेलखिन मन तोड़ै के लेल, गोपी कहलखिन अहाँ हमरा की कहब, अहाँ जे हुनकर पत्र लऽ के एलहुँ हमर सबके मोन तोड़ै के लेल, अहाँ कहिया से चिन्है छियनि हुनका? कहलखिन बस कनी दिन से, जहिया से मथुरा गेलै तहिया से। कहलखिन हम हुनका 3 जन्म से चिन्है छियनि, 3 युग से चिन्है छियनि, गोपी सब कहै छथिन। आ देखियौ बायोडाटा दऽ देलखिन उद्धव जी महाराज के, मृगयूरिव कपिंद्रम विवद्धे लुब्ध धर्म। जखन त्रेता रहे रामावतार में, अरे अजका छलिया नहीं छै, हमरा सब सने छल कऽ के गेला, हमरा सब तऽ बुझले रहे, प्रेम करे से पहले ही हम चिन्ह गेल रहियन हुनका। हम सब तऽ चिन्हे के प्रेम केने रही हुनका से, कियाकि हुनका अलावा ककरा से प्रेम करते लोग जगत में। हे उद्धव जी, गाछ के और से मारने रहथिन राजा बलि के, बाली के बांधलक। मृगयुरिव कपिंद्रम व्यवधे लुब्ध धर्मा, उतनी नहीं स्त्री मकृत विरूपाम। ककरा ने मोन होइ छै हमर बर सुंदर हुए और हमर कन्या सुंदर हुए, संसार में सबके इच्छा छै। केओ नहि चाहै छै हमर कोनो चीज वस्तु अधला हमरा बेटा, केओ चाहै छै सुखाय कर्मानी करोती लोको, सबके एक नंबर चीज चाही। तऽ शूर्पणखा के सेहो मोन भऽ गेलै। पंचवटी सो गई एक बारा, देख बिकल भई जुगल कुमारा, रुचिर रूप धरि प्रभु पही आई, बोली बचन बहुत मुस्काई। लेकिन ओहिजका छलिया नहीं छथि, अपने तऽ नहिए बियाह केलखिन, कहलखिन हम बियाह करी जोग नहि रह देबो तोरा, दुनिया में कियो नहि रखतो तोरा। नाक और कान काटि देलखिन। आ कनिया देखे के लेल मुँहे कान लोग देखै छै, तो आब की देखेते मुँह कान, बेचारी झपने अपन भरि जीवन बिता लेलक। अजुका छलिया छै तो बलिमपि बलिमत्वा बेश्य ध्वांश यद्वह, सतयुग के समय रहे और राजा बलि के एहिठमा बामन बनि के गेला। देखे ले देलखिन एते टा पैर, एतनी टा के पैर, बामन बनि के गेलखिन। हमरा कनि 3 डेग जमीन दिया, तो कहलखिन 3 डेग कतेक हेतै? हाँ, बड बेसी हेतै, तुम्हारा एको गज नहि होय कि नहि होय, लिअ सरकार। आ जाकि लै के बेर भेलनि तऽ पैर के नमरा देल। छल केलखिन कि नहि से कहू? राजा बलि के संगे छल केलखिन कि नहि? अरे भाई, जे अहाँ नाप नाप वाला ओ जे अहाँ अमीन अबै छथिन नापै के लेल, तऽ नाप लग्गा बल्ली अलग अलग होइ छै। अहाँ देखेबै एते टा के हमरा एतेक दिया, लै कला मे बांस लऽ के एबै, हमरा एतेक दिया। हैं? देबै एते टा के बर्तन मे आटा, आ लै कला मे जेबै पथिया लऽ के, ढाकी लऽ के, तऽ मारि के नहि भगा दे। दै कला मे ऊपर कऽ के, लै कला मे दाबि दाबि के, तऽ मारि नहि खेबै। प्रेम से कहियो राधे राधे। राधे। अजुका छलिया नहीं छै तो, लेकिन हे उद्धव जी, हुनका अलावा जीव ककरा से प्रेम करते? कियाकि ओ जगदीश छिया। हुनकर छलो में राजा बलि के उद्धार भेलनि। गाछक औरो से मारलखिन तऽ राजा बाली कहै छथिन भगवान से, हे जन्म जन्म मुनि जतन कराही अंतराम कही आवत नहीं। जे गति ऋषि मुनि महात्मा के नहीं प्राप्त भेलनि रघुनंदन, हमरा प्राप्त भऽ रहल। ताहि दुआरे हम प्राण नहीं राखब। जेहि जोनी जन्मो कर्म वस्तः राम पद अनुरागम। शूर्पणखा के नाक कान जरूर कटलखिन भगवान, लेकिन वह शूर्पणखा कुब्जा बनि गेलखिन और भगवान हुनका हृदय से लगेलखिन। ई कुब्जा के रहथिन? शूर्पणखा। तो भगवान जकरा संगे छलो करै छथिन तकर कल्याणे करै छथिन भगवान। वृंदा के संगे छल केलखिन भगवान जालंधर के मारे के लेल, शंखचूड़ के मारे के लेल, तो वृंदा के तुलसी बने के आशीर्वाद दिलखिन के नहीं भगवान? आ तुलसी कतऽ? तो भगवान के मस्तक पर जाकर आरूढ़ होइ छथिन। तो भगवान के मार चाहे दुलार चाहे तकरार चाहे इकरार, सब में भगवान के तो प्यारे छुपल छै। ताहि दुआरे लागी तुम संग यारी। गोपी सब कहै छथिन हुनका से प्रेम नहि करू तऽ किनका से प्रेम करू यौ? अहाँ कहै छी बिसरै के लेल। जाग कहबनि कनि हमर सबके मोन दऽ देल, हमर जे मोन लऽ के चलि गेल छथि, कनि कहबनि मोन कनि दऽ देल। जानत नाही एक मन होई सो गयो श्याम संग कोई। हमर जे मोन लऽ के चलि गेलनि से कहबनि कनि हमर प्रेम लौटा देता, हमर सबके ओ जीवन ओ दिन लौटा देता, ओ राति लौटा देता। कहबनि हेतै दुनिया में ककरो लौटायल? तऽ दुनिया में व्यक्ति सबके बिसरि सकैए, अपन व्यक्ति के लोग कखनो नहि बिसरि सकैए। भर्त्रेह प्रेषितः पितृ भवान प्रीच कीर्षया। लोक कहै छै बिसरि गेलखिन। अरे केना बिसरि जेथिन? जकरासँ सम्बन्ध छै व्यक्ति के, ओहि आदमी के लोग कहियो जीवन में नहीं बिसरि सकैए। तलाकनामा भऽ जाइ छै लोक के, लेकिन याद एतऽ से तलाक नहीं भऽ सकैए। प्रेम से वृंदावन बिहारी लाल की जय हो। अरे लागी तुम संग यारी मेरे बाके बिहारी, लागी तुम संग यारी मेरे बाके बिहारी, लागी तुम संग यारी मेरे बाके बिहारी। अरे हाथ ऊपर करो प्रेम से, सब उठे ताली बजा कर मस्ती में झूम कर। बाके बिहारी मेरे कुंज बिहारी, बाके बिहारी मेरे कुंज बिहारी, बाके बिहारी मेरे कुंज बिहारी, बाके बिहारी मेरे कुंज बिहारी। छलिया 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 छैल बिहारी मेरे बाके बिहारी, छलिया छैल बिहारी मेरे बाके बिहारी। राधे। बन बन जाकर धेनु चरायो, बन बन जाकर धेनु चरायो। गोपियन संग में रास रचायो, गोपियन संग में रास रचायो। जमुना तट पर रास रचायो, जमुना तट पर रास रचायो। बंसी अधर धर बंसी बजायो, बंसी अधर धर बंसी बजायो। रास रचायो धेनु चरायो, रास रचायो धेनु चरायो। ओ रसिया रास बिहारी, रसिया रास बिहारी, मेरे बिहारी, रसिया रास बिहारी, बिहारी। लागी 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 तुम संग यारी, मेरे बाके बिहारी, लागी तुम संग यारी, मेरे बाके बिहारी। यारी। कुंज बिहारी हे गिरधारी, कुंज कुंज बिहारी हे गिरधारी। कुंज बिहारी। रे ग ग रे सा रे सा रे ग म प रे ग रे रे सा। कुंज बिहारी हे गिरधारी, कुंज बिहारी हे गिरधारी। दर्शन दे दो हे बनवारी, दर्शन दर्शन दे दो हे बनवारी। द्वार खड़ी है सखिया सारी, द्वार खड़ी है सखिया सारी। हे गिरधारी कुंज बिहारी, हे गिरधारी कुंज बिहारी। ओ माखन चोर मुरारी, माखन चोर मुरारी। बाबू याद कर दो। बाके बिहारी, माखन चोर बिहारी। माखन चोर मुरारी, बाके बिहारी, माखन चोर मुरारी। बिहारी। जय राधे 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 जय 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 जय राधे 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 जय जय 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 राधे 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 जय राधे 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 जय जय राधे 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 जय जय राधे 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 जय जय राधे राधे राधे। कृष्णा हरे कृष्णा मेरे बाके बिहारी, लागी तुम संग यारी, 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 लागी तुम संग यारी। उद्धव जी महाराज के जते ज्ञानक गुमान रहनि ओ ज्ञान गुदरी भऽ गेलनि। गुदरी गुदरी ओ जगह के नाम अखनो छै वृंदावन में, ज्ञान गुदरी। जतऽ ज्ञान के गुमान गुदरी चतरी बनि के फाटि गेलै। ज्ञान गुदरी अखनो एकटा जगह छै वृंदावन में, जतऽ ज्ञान के गुमान अभिमान सब खत्म भऽ गेलै। उद्धव जी महाराज गोपी सबके चरण पर खसि पड़लखिन। आसाम हो चरण रेणु जुषाम हम श्याम वृंदावने किमपि गुलमलतो सुधीना या दुष्टजम स्वजनमार्य पथम च हित्वा भेजुर मुकुंद पदवीं श्रुतभिर्विग्रह। हे राधा रानी, हमर एकेटा आशा है, मनोरथ है, हम अहाँके दरबार में पड़ल छी, हमरा ई वृंदेवन में बास दऽ दिअ। हमरा चाहे हमर पुण्य नहीं रहे तो मनुष्य रूप में नहीं, लता पता के रूप में दऽ दिअ, लेकिन हम वृंदावन के छोड़ के नहीं जाय चाहे छी। राधा रानी कहलखिन तऽ अहाँ नहीं जेबै मथुरापुरी तऽ फिर यदुनाथ के दिक्कत हेतनि, से नहीं बुझल है, सरकार के दिक्कत हेतनि ने। राधा रानी प्रकट भेलखिन है, अहाँ कतेक काज छनि हुनका से अहाँके बुझल है ने, और अहाँ यदि एतऽ रहि जेबै तऽ हुनकर मंत्रिमंडल में दिक्कत हेतनि कि नहि? कहलखिन दिक्कत हेतनि तऽ हेतनि, लेकिन हम अहाँके छोड़ि कऽ नहि जायब, अहाँके हम अहीं लगमे रहब। राधा रानी कहलखिन चाहे हमरा लगमे रही और चाहे हुनका लगमे रही, हमरा हुनकामे अंतर की छै से हमरा कहू। राधा कृष्ण स्वरूपाम वै कृष्णम राधा स्वरूपिणम कलात्मानं निकुंजस्थम गुरु रूपम सदा भजे। गुरु बना लेलखिन है राधा रानी के और कहलखिन जाओ हम अहाँके आदेश करै छी, अगर अहाँ हमरा गुरु मानै छी तो गुरु जे कहत से करी, गुरु लगमे अपन दिमाग नहीं लगाबी। गुरु शिष्य अगर अहाँ छियै तऽ सबते सेवक धर्म कठोरा, सेवक एकेटा कर्तव्य छियै, जे कहि देलथि से करियौ, अपन दिमाग नहीं लगेबियौ। बेरा जाओ जाके श्याम सुंदर कन्हैया के सेवा करियौ ना। तो तखन विदा भेलखिन है तो भैर पाँच के खूब माटि सब वृंदावन के रज जे छथिन तकरा पोटरी बन्हि लेलथि। वंदे नंद ब्रजस्ती त्रीणाम पाद रेणुम भीक्ष्ण सह, रेणु मने होइ छै बॉल, चमकती उज्जवल तट रेणु बाज रही वृंदावन वेणु। रेणु मने की बॉल, बालू कण के उठा के लगला डेली माथा से लगबै छथि। ताहि दुआरे राधा रानी वास दऽ देलखिन परमानेंट उद्धव जी महाराज के कुसुम सरोवर पर में। जखन लीला पूर्ण भेलनि तऽ अखनो कुसुम सरोवर पर में उद्धव जी महाराज विराजमान छथि और जे भजनानंदी संत छथिन हुनका दर्शन होइ छनि। अब लीला क्रम के आगू बढ़ाबै छी। मथुरापुरी पर आक्रमण केलखिन जरासंध महाराज 17 बेर, 23 अक्षौहिणी सेना लऽ कऽ भगवान सब बेर परास्त केला। 18 बेर में जरासंध ब्राह्मण सबके संकल्प दऽ केलखिन जे एहि बेर यदि नहि जीतब तऽ सबके गर्दन उड़ा देब, अहाँ सब की पूजा करै छी हमरा लेल? तऽ समस्त ब्राह्मण सब भगवान को पुकार केलखिन, नमो ब्रह्मण्य देवाय गो ब्राह्मण हिताय च जगद्धिताय कृष्णाय गोविंदाय नमो नमः। भगवान प्रकट भेला पटना में, ब्राह्मणगण सब यज्ञ करैत रहथिन। की बात सरकार, एहि बेर जे हमर मालिक जतै अहाँ से नहि युद्ध करै लए महाराज, एहि बेर अहाँ परास्त भऽ जाइए, एहि बेर अहाँ हारि जाइए। भगवान कहलखिन वाह भक्त की जय हो, एहने भक्त सब हैं जे मालिक परास्त भऽ जाए। कहलखिन ठीक छै, अहाँ जीतबै तऽ हमर सबके गर्दन काटि देतै आबि कऽ महाराज। तऽ अहाँ जे कहै छी हम ब्रह्मण्य देव छी से तखन बुझबै अहाँ। तऽ भगवान अपना मान टले टल जाए पर भगत का मान न टलते देखा। तऽ भगवान एहि बेर रणछोड़ बनि गेला, अस्त्र शस्त्र के छोड़ि के भागि गेलखिन। जरासंध कहलखिन यौ रणछोड़, तऽ गुजरात में अखनो रणछोड़ भगवान के मंदिर छै। बोले प्रेम से रणछोड़ भगवान की जय हो। और भगवान भागल भागल एकटा गुफा में प्रवेश केलथि, तुम्हर से काल जमन पर छोड़ केलकै। सूर्य वंश के राजा मुचकुंद जी के वरदान छनि, सुतल छथि, जे उठैत जरि के भऽ जायत राख। तऽ भगवान अपन पीताम्बरी जाके ओढ़ा देलखिन। ओहि काल जवन के भेलै जे यह कृष्ण छिया, लात मारलकनि, उठि कऽ तकलखिन, जरि कऽ राख भऽ गेल। ओ आगि लागि गेलै पहाड़ में। जरासंध के भेलनि जे कृष्ण बलराम दुनू मारल गेला। वापस आबि गेल पटना। जजमान सब ब्राह्मण सब खूब दक्षिणा देलखिन, ए जा तोरे सबके कृपा से एहि बेर हम जीत गेलहुँ। भगवान के चतुराई से ब्राह्मण सबके जान बचलनि। भगवान मुचकुंद जी के दर्शन देलखिन। मुचकुंद जी कहलखिन सरकार कोन कृपा से अहाँके दर्शन भऽ रहल है हमरा? कहलखिन अहाँ जे देवताके सहायता केने रहियनि ताहि कृपासँ, लेकिन सुतै लेल अहाँके नहि देने रहियै जिंदगी। जे देवतासँ वरदान मंगलियै नहि जे हमरा सुतै लेल जगह देखा दिअ। ई जिंदगी सुतै लेल नहि भेटल छै। ठीक छै, 6 घंटा सुतू अहाँ, 5 घंटा सुतू अहाँ, लेकिन ई भरि दिन भरि राति सुतले रहू अहाँ। उठ जाग मुसाफिर भोर भई अब रैन कहाँ जो। कहलखिन जाओ भजन करू गे तखने कल्याण है। तखन बद्रीनाथ में जाकर भजन केलथि और समय अयला पर कलयुग में सेहो भगवान पठेलखिन भक्ति के प्रचार प्रसार करे ले। तो नरसिंह मेहता बन के भक्तराज नरसिंह जी के रूप में अयला गुजरात में। वैष्णव जंतु तेने कहिए जो पीर बड़ाई जाने रे। महात्मा गांधी जी के भजन बड़ा प्रिय रहे। नरसिंह भगत जी के रचना छेन। पर दुखे उपकार सहे पर मन अभिमान न आणी रे, वैष्णव जंतु तेने कहिए जो पीड़ पड़ाई जाने। तो भगवान इधरे उद्धार केलखिन। भगवान एला समुद्र के तट पर में समुद्र से भूमि के याचना केलखिन, जमीन दिलखिन। ओ रैवतक क्षेत्र जे रहे अनर्थ क्षेत्र दिलखिन। विश्वकर्मा जी द्वारकापुरी के निर्माण केलथि। जोग माया दुर्गा महारानी रात में सुतले में मथुरा के जतेक लोग तकरा सुतले में उठा के लेलखिन माया से द्वारकापुरी। भगवान का राज तिलक भेलनि द्वारकाधीश के रूप में। बोली प्रेम से द्वारकाधीश भगवान की जय। बलराम जी महाराज के विवाह करे ले रैवत के बेटी रेवती से, और भगवान के विवाह रुक्मणी महारानी से भेलनि, जे महाराष्ट्र के राजकुमारी भीष्मक नरेश के बेटी छथिन, जिनकर भाई के नाम रुक्मी छियनि, जे शिशुपाल के मित्र छथिन और अपन बहिन के विवाह के विषय में शिशुपाल के गछि लेने छथिन जे हम अपन बहिन से विवाह करायब अहाँके, जल्दी से परसू बरियाती लऽ के आबि जाओ घोड़ा पर बैस के, घोड़ा छमकाबैत आवे, मोर तोर पहिरने, यूं टाक काजर कहने, एक तो हिना मुंह कारी ते पर काजर ओ केने अहाँके आबि रहल है। रुक्मणी महारानी भगवान से बड़ प्रेम करै छथिन, कियाकि प्रत्येक दिन नारद बाबा कथा सुनबै छथिन। हुनका पता चललनि तऽ बड़ा कष्ट भेलनि। तुरंत एकटा ब्राह्मण के द्वारा पत्र पठेलखिन भगवान के, 7 श्लोक में पत्र लिख के पठेलखिन। श्रुत्वा गुणान भुवन सुंदर शृण्वताम ते, निर्विश्य कर्ण विवरे हरतोंग तापम, रूपम दृशाम दृशिमताम अखिलार्थ लाभम, त्वज्वचिता विसति चित्रम पत्रपम में। हे श्याम सुंदर कन्हैया, हे त्रिभुवन सुंदर, श्रुत्वा गुणान भुवन सुंदर, जे दिन सहाक गुण सुनलहुँ, कथा सुनलहुँ, ते दिन सहास प्रेम करै छी। हम अहाँके जन्म जन्मांतर के दासी छी और अहाँके हम पति मानि लेने छी। यदि अहाँ हमरा से नहीं विवाह करब तो बुझबे हमर भाग्य नहीं ओहन है। लेकिन एकर अर्थ नहीं हम शिशुपाल से विवाह कऽ लेब, हम सिंहनी छी, सिंह से हमर विवाह हेबाक चाही, तो भेड़िया से विवाह नहीं करब। हम राजपुतानी छी, हमर विवाह राजपूत से हेबाक चाही। और छात्र धर्म की करै छै? सर कटा सकते हैं लेकिन सर झुका सकते नहीं, अपनी आजादी को हम हरगिज मिटा सकते नहीं। यदि हमरा से नहीं विवाह करब तो जन्म जन्मांतर तपस्या कऽ के शरीर के सुखा देबै, लेकिन हमरा वचन विश्वास है गुरु के वचन पर में, आइ नहि काल्हि जरूर अहाँके प्राप्त करब, हमर विश्वास। और यदि अहाँ कनियो दया लगैया तो जल्दी से काल्हि आबि जइयो, हमरा से अहाँके भेंट करे के काल्हि टा समय है, कियाकि काल्हि टा हम निकलबै घर से। हमर कुल के नियम छै जे एक दिन पहिले बेटी पार्वती जी के पूजा करे ले निकलै छथिन, गिरजा पूजन करे के लेल, वएह काल में भेंट भऽ सकैया। तऽ से छुछे नहि आबि जेबै, हमरा संगे 10,000 सेना सेहो रहतै, तऽ कनि ताम झाम कऽ के एबै आ कनि बढ़िआँ जकाँ कनि एक्शन मूडमे एबै, सबके देखा देबै जे नॉर्मल बर से नहि बियाह भेलै। सब चीज लिख देलखिन। भगवान लगमे प्रेम पत्र लऽ के गेलखिन ब्राह्मण देवता, ब्राह्मण के स्वागत केलखिन। भगवान भगवान हुनकर चरण दबबै छथि। घटक के तऽ कनि मानदान करैए पड़ै छै, कियाकि बिना घटक के मानदान केने कलयुग में आब तऽ बियाह संभव नहि छै। महाराज प्रेम से कहियो राधे राधे। तऽ जे जते घटक के पकड़ि के रखने रहै छथि तऽ देखबै चकाचक बियाह भऽ जाइ छै, नहि तऽ बियाह बड़ा कठिन छै। तऽ भगवान बड सेवा केलखिन। ब्राह्मण देवता कहलखिन एकटा काज करू, काल्हि किया जब राइते में चलि जाइ छै। भगवान राइते में विदा भेलथि। पता चलहन बलराम जी के जे हमरो नहि कहले देखो। तऽ बलराम जी महाराज सेहो पाछू पाछू चतुरंगनी सेना लऽ के एलखिन। आ भगवान बलराम जी के भव्य स्वागत केलखिन भीष्मक नरेश। प्रातः काल गिरिजा पूजन करे के लेल रुक्मणी महारानी आबि रहल छथि। जय जय गिरिवर राज किशोरी, जय महेश चंद्र चकोरी, जय गौरी माँ तेरी जय गौरी माँ, जय गौरी माँ, गौरी माँ तेरी जय गौरी माँ। ओ जय गजबदन षडानन माता, जगत जनन कामिनी विदाता, गौरी माँ तेरी जय गौरी माँ, जय जगदम्बे, गौरी माँ तेरी जय गौरी माँ। ओ नहीं तब आदि मध्य अवसाना, अमित प्रभा वेद नहीं जाना, जय गौरी माँ। अब एक स्वर में जय गौरी माँ, जय गौरी माँ तेरी जय हो गौरी माँ। ओ मोर मनोहर जानहु नीके, बसहि सदा पुर सब ही के। जय गौरी माँ तेरी जय हो गौरी माँ, जय जय गौरी माँ तेरी जय गौरी माँ। ओ जय जय गिरिवर राज किशोरी, जय महेश चंद्र चकोरी, जय गौरी माँ तेरी जय हो गौरी माँ, गौरी माँ तेरी जय गौरी माँ, जय गौरी माँ तेरी जय हो गौरी माँ, जय गौरी माँ तेरी जय गौरी जय गौरी माँ तेरी जय हो गौरी माँ, जय गौरी माँ तेरी जय हो गौरी माँ। रुक्मणी महारानी के तपस्या और पार्वती मैया के अनुग्रह कृपा उठ के अपन पुष्पमाल जे गर्दन में रहन उतार के रुक्मणी जी के धारण करा दिलखिन। कहलखिन अहाँ चिंता नहीं करू, अहाँ के मन के जे रचना है वह श्याम सुंदर कन्हैया अहाँ के पति रूप में प्राप्त होते हैं। भगवान रथ पर आरूढ़ पहुंच गेलखिन मंदिर पर में और भगवान के जे सुंदर स्वरूप छनि बंशी विभूषित करान नवनीरदाभात पीताम्बरादरुण बिंब फलाधरोष्ठात् पूर्णेन्दु सुंदर मुखादरविंद नेत्रात् कृष्णात् परम किमपि तत्व हम न जाने। भगवान के सुंदर स्वरूप के देख के तो 10,000 सेना के तो सबटा हाथ में ओहिना अस्त्र अस्त्र शस्त्र रहि गेलै। कहलकै एहन सुंदर लोक तऽ देखबे नहि केलियै महाराज, एहन सुंदर लोक पर केना बाण चलेलियै। तो जहां चलता न था कुछ काम तीर और कमानों से, विजय नटवर की होती थी वहां मुरली की तानों से। गजब की बांसुरी बजती थी वृंदावन बसैया की, करो तारीफ मुरली की या मुरलीधर कन्हैया की। भगवान के रूप माधुरी के सामने सबक अस्त्र शस्त्र हाथ से छूट गए। रास्ता दऽ देलखिन सब। रुक्मणी महारानी के हाथ पकड़ के रथ पर आरूढ़ करा के और भगवान 9 2 11 भगवान विदा भऽ गेला। लेकिन जखन सीमा से भगवान बाहर आबऽ लगलखिन तो भगवान शंख बजा देलखिन। शिशुपाल जे आले मोर तो रगड़ लागल, ततेक कनले आँखि में तो अहिना काजर रही, ओटा के पूरा मुँह और कारी भऽ गेल। हमर बियाह नहीं हेबऽ देलक। रुक्मी के बड़ा कष्ट भेलनि, युद्ध करे लेलखिन भगवान से। भगवान सब अस्त्र शस्त्र के काटि के बंदी बना लेलखिन और चक्र सुदर्शन के आदेश देलखिन, जाके फाइनल करू एकरा, उड़ाओ गर्दन के। रुक्मणी महारानी चरण पकड़ लेलखिन। योगेश्वरा प्रमेयात्मन देव देव जगतपते हंतुम नारहसि कल्याण भ्रातरम में महाभुज। ये हमर भैया छिए, हमर भैया के नहीं मारियोन सरकार, कनी दिन पहले बरजुतिया भेले और आज मारि देबै तो लोग की कहते। राखी में इनका हाथ पर रक्षाबंधन रक्षा सूत्र बन्हने छियनि हम। भगवान करुणा वरुणा लै छथि, ओकर केस काटि के भगवान आधा केस आधा दाढ़ी आधा मोछ काटि के छोड़ि देलखिन। बलराम जी उम्हर से सबटा विपक्षी पार्टी के परास्त केने आबि रहल छथि। ओ जे देखलखिन तऽ हुनका नहि नीक लगलनि। ओ कनि बोल भरोस दैत सार छथिन भगवान के, सोचै छथि कुटुम्ब छी, कुटुम्ब के कनि इज्जत करी, तऽ अपन अपना हाथ से अस्तूरा लऽ कऽ सबटा केस काटि के दाढ़ी काटि के मोछ काटि के कहलखिन, अहाँ किया झगड़ा करै छी? जेना बुझै छलियै जे रुक्मणी जी प्रेम करै छथिन श्याम सुंदर से, तऽ एहन बर भेटत? हाँ? जाओ विदा कर देलकै। ओ प्रतिज्ञा केने रहा जे वापस नगर में नहीं आयब, तऽ बेचारा नगर नहीं गेल, अलग से गाम बसा के रह लागल। कालांतर में आगू हुनकर बेटी के विवाह भेलनि प्रद्युम्न जी से, भगवान के बेटा से, आ पोती के विवाह भेलनि अनिरुद्ध जी से। आ ताहिमे कनि किछु गलत बात कहि देलखिन बलराम जी से। बलराम जी कहलखिन, अहीं हम रक्षा केने रही अहाँके ओहि दिन, इज्जत देने रही, लेकिन आइ हमरा असत्यवादी कहि देलहुँ अहाँ। हम झूठ नहि बजै छी, हम झूठ नहि करै छी। ततेक क्रोध एलनि जे ओते रथ लऽ कऽ ठोकि देलखिन, मारि देलखिन ओकरा। रुक्मणी कहलखिन, नहि चलू, अहाँके भाय नहि मनुख छलै, एकर चिंता नहि करब। एहि तरह आगू मारलखिन ओकरा। रुक्मणी जी के जखन आनल गेलनि, रुक्मणी जी तऽ साक्षात जगदम्बा छियै। ताहि दुआरे हम गबै छियै ने, राधा रुक्मणी जय जय, राधा लक्ष्मणी रुक्मिणी जय जय, सीता राधा रुक्मणी जय जय, काली काल विनाशनी जय जय, दुर्गति नाशनी दुर्गे जय जय, उमा रमा ब्रह्माणी जय जय, सीता राधा रुक्मणी जय जय। रुक्मणी जी साक्षात जगदम्बा छियै। दुर्गा पूजा जे होइ छै और दुर्गा पूजा में स्तुति कयल जाइ छै अंत में पुष्पांजलि का बाद, तऽ कहै छथिन रुक्मणी के रूप में हुनकर ध्यान कयल जाइ छै, प्रणाम कयल जाइ छै। रुक्मणी जी साक्षात जगदम्बा छै। तो जगदम्बा के विवाह जगदीश से हेतनि कि राक्षस से हेतै से कहू? हमसब लक्ष्मी पुत्र केना भऽ, हमसब लक्ष्मी पुत्र भऽ सकै छी? लक्ष्मीपति भऽ सकै छी? आइ काल्हि घोषणा भऽ जाइ छै लक्ष्मीपति, ओ करोड़पति, ओ लखपति, आ कियो पति नहि, सब ध्वस्त भऽ जाइ छी महाराज। कियाकि लखपति, करोड़पति, लक्ष्मीपति बालाजी। संसार में हम लक्ष्मी के स्वामी केना हेबनि? हम सब हुनकर पुत्र छियनि। या श्री स्वयं सुकृति नाम भवने खो लक्ष्मी। लक्ष्मी जी के संग जगदम्बा रुक्मणी महारानी के दुल्हन जकाँ सजा रहल छै। बड़ा दिव्य भाव से हुनकर विवाह भेलनि। समस्त देवगण उपस्थित भेलखिन, स्वयं महादेव उपस्थित छै तो विवाह के देखे के लेल। नारद जी विवाह करा रहल छथिन और कन्यादान के बेर भेलै तऽ तुरंत दौड़ के जाके हुनकर पितो कहि लेलखिन उठा के, चलू चलू चलू, कन्यादान काल में कन्यादान करता के कहल जाइ छै। तो रुक्मणी महारानी के भाव देखियौ। रे मैंने मेहंदी लगाई रे कृष्ण नाम की, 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 मैंने बिंदिया सजाई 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 रे कृष्ण नाम की, ओ मैंने मेहंदी लगाई रे कृष्ण नाम की, मैंने मेहंदी लगाई रे कृष्ण नाम की, मैंने मेहंदी लगाई। हरि बोल। कृष्ण नाम की। मैंने मेहंदी लगाई कृष्ण नाम की। ओ कृष्ण नाम की, कन्हैया नाम की, कृष्ण नाम की, कन्हैया नाम की। ओ कृष्ण नाम की, कन्हैया नाम की, कृष्ण नाम की, कन्हैया नाम की। ओ मैंने, ओ मैंने, ओ मैंने मेहंदी लगाई है कृष्ण नाम की, मैंने मेहंदी लगाई है कृष्ण नाम की। मैंने मेहंदी लगाई है कृष्ण नाम की। मैंने बिंदिया सजाई है कृष्ण नाम की। मैंने गजरा लगाई है कृष्ण नाम की। मैंने गजरा लगाई है कृष्ण नाम की। मैंने लाली रंगाई रे कृष्ण नाम की। मैंने पायल बनाई रे कृष्ण नाम की। मैं तो दुल्हन ही बन गई कृष्ण नाम की, मैं तो दुल्हन ही बन गई कृष्ण नाम की। मैं तो दुल्हन ही बन गई कृष्ण नाम की। अरे कृष्ण नाम की, कन्हैया नाम की, कृष्ण नाम की, कन्हैया नाम की। मैंने मेहंदी सजाई है कृष्ण नाम की, मैंने मेहंदी सजाई रे कृष्ण नाम की। मैंने मेहंदी सजाई रे कृष्ण नाम की। मैंने मेहंदी सजाई रे। बोले प्रेम से रुक्मणी रमन बिहारी भगवान की जय। श्री द्वारकाधीश सरकार की जय। बड़ा धूमधाम से उत्सव भेलनि भगवान के। समय अयला पर प्रद्युम्न नामक बालक के जन्म दिलखिन रुक्मणी महारानी। कामस्तु वासुदेवांशो दग्ध प्राग रुद्रमन्युना। जे कामदेव के महादेव तेसर नेत्र के उघार के जरा के राख क देने रहथिन, वह कामदेव पुत्र बन केलखिन भगवान के। जब जदुवंश कृष्ण अवतारा, होई है हरण महामही भारा, कृष्ण तनय होई है पति तोरा, बचन अन्यथा हो ही न मोरा। रति महारानी के वचन देने रहथिन महादेव, लेकिन कामदेव प्रद्युम्न जी सूर्य घर से शंबरासुर नामक राक्षस हरण क के लग चलि गेलनि, चोरा के समुद्र में जाके फेंक देलकनि। जते तिमिंगल नाम के एकटा माछ गिर गेलनि प्रद्युम्न जी के, लेकिन समय अयला पर मल्लाह जहाज लऽ के गेली, जाल फेकलकै, माछ पकड़ेले, काटल गेलै, बेचल गेलै। ओकरा पहिले शंबरासुर के राजधानी के लिए नौकर किने ले कटल के तो से बच्चा निकलले। कामदेव के पत्नी रति महारानी मायावती नाम से शंबरासुर के एहिठमा भोजन बनबे के काज करै छथि। अपन स्वामी के पोषण क के पालि पोसि के पैघ केलथि आ कहलखिन, अहाँके शत्रु छी, अहाँके असली माता पिता कृष्ण और रुक्मणी जी छथि। रुक्मणी महारानी माँ छियथि, कृष्ण पिता छियथि। तो शंबरासुर पर विजय प्राप्त केलथि कामदेव माने प्रद्युम्न जी महाराज, वापस अला द्वारकापुरी। बोली ब्रह्म से भक्त वत्सल भगवान की जय। एहि तरह भगवान के प्रथम विवाह, दोसर विवाह में प्रवेश करै छी। भगवान के 16,108 टा विवाह भेलनि हे परीक्षित, ताहिमे अष्ट पटरानी छथिन 8टा। दोसर विवाह में भगवान के कलंक लागि गेलनि। आसीत सत्राजितो नाम सूर्य भक्तस्य परम सखा। सत्राजित नाम के एकटा भगवान सूर्य के परम सखा द्वारकापुरी में रहे वाला एकटा व्यक्ति जकर नाम छी सत्राजित, हुनकर बेटी के नाम सत्यभामा। सूर्य भगवान समन्तक मणि दिलखिन। भगवान कहलखिन, यौ ठीक छै, बढ़िया केलथि भगवान अहाँके देलथि, लेकिन ई राखू नहि, अहाँके दिक्कत भऽ सकैए, कियाकि बहुमूल्य वस्तु छियै, ककरो यदि नजर लागि जायत आ कहीं रातिमे सुतलमे मारिए देलक, तऽ ओहिसँ बढ़िया ई छै जे ई मणिके प्रभाव छै, 8 भार स्वर्ण मुद्रा एहिमे से निकलैत रहै छै, 32 तोला सोना मने 320 ग्राम सोना डेली निकलै छलै। अब 10 ग्राम सोना के कते कीमत छै अंदाजा लगा लियौ। एतेक सोना निकलै छलै, ओकर प्रभाव रहै जे जतऽ रहतै ततऽ ककरो साँप नहि कटतै, ककरो अकाल मृत्यु नहि हेतै, ओहि देश प्रांत में भूकंप नहि हेतै, महामारी नहि हेतै, अतिवृष्टि अनावृष्टि नहि हेतै। भगवान की प्रस्ताव, भगवान कहलखिन उग्रसेन जी के दऽ दियौ ने राजा के, महाराज के, आ जे एकर संपत्ति छै से अहाँ लैत रहू, एकर उपयोग अहीं करू, लेकिन अहाँ जेना बैंक में पाइ जमा कऽ दियौ और इंटरेस्ट छोड़बैत रहू अहाँ, और अहाँके बैंक में राखल है डिपोजिट। पहिले लोक के खराब लगे कहीं बैंक वाला लऽ लेतो, तो पहिले लोक शुरू में जमा करे में बड डर होय बैंक में पाइ, आ कहीं आगि लागि जेतै तखन हम की करब, राम राम, एहन काज नहि करब हम। तखन बाद में बैंक वाला व्यक्ति सब प्रचार केलखिन समाज में एहि चीज के, पैघ पैघ लोक सब जाके सिखेलखिन, तखन लोक आब देखियौ डायरेक्ट सबटा बैंके से काज होइ छै। आब तऽ सब्जियो कीनू तऽ स्कैनर दऽ देत सामने में, यूपीआई तुरंत स्कैन मारि दियौ। 10 टका के पानो खेबा के जेबी में पाइ नहीं है, मोबाइल है, स्कैन मारि दियौ। सबसे तेज, सबसे सुविधा, सस्ता। के भगवान कहलखिन बात नहीं मानलखिन। एक दिन प्रसेन गेलखिन शिकार खेलाय लए, सिंह मारि देलकै, मणि लऽ लेलकै। भगवाने पर कलंक लागि गेलनि जे ई हमरा कहने रहैत कहीं लगैया मणि के लोभ में हमर भाय के मरवा देला। लेकिन एतऽ तऽ दोसर घटना भऽ गेलै। सिंह प्रसेन अवधीत सिंहो जाम्बवताहत सुकुमार कुमारो दिस्तव हे क्षमंतक। सिंह ने प्रसेन का वध कर दिया, जामवंत जी ने सिंह का वध कर दिया। जामवंत जी महाराज रामावतार के रामा दल में रहे वाला जे जामवंत जी, वो जंगल में रहे पत्नी बच्चा समेत। मणि कर देखलखिन, मारि देलखिन, वध कऽ देलखिन सिंह के, आनि के देलखिन अपना बच्चा के। भगवान के कलंक लगलनि तऽ भगवान पहुंचला। जामवंत जी सने 28 दिन तक भगवान के युद्ध भेलनि हैं और अंत में जखन चीन गेलखिन तऽ जाने त्वाम सर्वभूतानाम प्राण ओजो सहो बलम। भगवान के पैर पर खसलखिन, पश्चाताप करैत मणि समेत अपन बेटी जामवती से ब्याह करा देलखिन भगवान के। एते दिन तक बसदेव जी महाराज भगवती दुर्गा महारानी के नवरात्रि के व्रत कलैत, अनुष्ठान कलैत, कथा सुनलैत भगवती के। ब्राह्मण भोजन करबैत रहैत हवन के उपरांत तब भगवान पहुंच गेलखिन। तो भगवान तो गेल रहथिन असगर, लेकिन एलखिन जोड़ीदार बन के। एकटा और पुतोह नेने एलखिन देवकी मैया ल, आ देवकी मैया गदगद। पहिलुका लोग सब बड़ा उत्तम कोटि के लोग होइ छलै हैं, हरदम जीवन में उत्सव मनबै छलै हैं, एक एक क्षण उत्सव में बिताबै छलै हैं। आब हमर अहाँके की स्थिति है? आन दिन आन दिन खूब प्रेम से रहब, लेकिन जाके कोनो काज करब तऽ गलफुली धऽ लेत। अब जाओ सबके मनबै ले, हमरा किया ने पहिले कहलहुँ बस कट्टी दे, आब किया जाब हम? हैं, आब जाब हम? नहीं आब। ओना सब दिन एकेठाम जाके कोनो नीक काज हेतै, हम नहि जेबा मर्यादी तर्यादी। हमरा एको बेर आबि कऽ नहि कहलक, कार्ड पठा देलक और लिया। उत्सव मनाओ, आनंद मनाओ। आनंद तऽ लूटे वाला चीज छियै। आनंद तऽ जखन अवसर आबै ओहिमे डूबि जाओ, ई सोचू जे हमरे घर में भऽ रहल है उत्सव। आनंद लूटल जाइ छै, आनंद बाजार में नहि भेटै छै। ताहि दुआरे भगवान द्वारका में आनंद भेलै महाराज फेर से विवाह उत्सव के। सत्राजित के बजा के भगवान मणि दऽ देलखिन। बड़ा हुनका कष्ट भेलनि तऽ अपन बेटी सत्यभामा से विवाह करा के संबंध कऽ लेला। जे भले आब संबंध भेला पर सब चीज झपा जाइ छै, झपा गेल। एहि तरह भगवान के 3 टा बियाह। कालांतर में सत्राजित के ओहिके लेल प्राण चलिए गेलनि। शतधन्वा नाम के एकटा डकैत रहे, ओ मणि चोरा के मारि देलकै। भगवान मना केने रहथिन। तऽ भगवानक बात जे काटत ओकर दुनिया में कतौ ओकर कल्याण नहि छै। भगवान कहै छथिन ने, सोई सेवक प्रियतम मम सोई मम अनुशासन माने जोई। हमर बात मानू तऽ अहाँके सबठाम कल्याणे कल्याण है, हमर बात नहि मानबै तऽ जीवन में दिक्कत है। भऽ गेलनि दिक्कत। आब तऽ सत्यभामा कनैत रहै तऽ भगवान जाके सत्यधन्वा के वध केलथि। फेरो भगवान एक दिन घुमै लेल दिल्ली अर्जुन के संगे जमुना नदी कात गेलथि तऽ जमुना महारानी भेट गेलखिन, ओहो तपस्या करैत, तऽ भगवान हुनको संगे बियाह केलखिन। पांचम, एहि तरह 4टा विवाह। पांचम विवाह भगवान के उज्जैन देश के राजकुमारी मित्रविंदा से भेलनि। छठम विवाह अयोध्या के राजकुमारी नागनी जीती से भेलनि। सातम विवाह कैके देश के राजकुमारी लक्ष्मणा जी से भेलनि, भद्रा से। और आठम विवाह मध्य प्रदेश के राजकुमारी भद्रा जी से भेलनि। 8टा अष्ट प्रकृति छथिन। के सब छथिन सुनियो। केओ जल देवी रूप धारण कऽ केलखिन, भूमि माता, ई भूमि के छथिन सत्यभामा, पार्वती जी के छथिन जामवती जी, लक्ष्मी जी के छथिन रुक्मणी जी। ती आठों प्रकृति भगवान के सेवा करे लेलखिन। दुनिया वाला ब्याह नहीं छियै, ई अलौकिक संबंध छियै, जे संबंध के लेल ऋषि मुनि महात्मा लालयित रहै छथि। ई भगवत संबंध छियै, ताहि दुआरे ई सब भगवान के सेवा करे लेलखिन। भामासुर नाम का राक्षस 16,100 राजकुमारी के बंदी बना के रखने रहथिन। और जखन भगवान के आबि के इंद्र कहलखिन, सरकार ओ राजकुमारी सब बड़ कष्ट में छथि। भामासुर महान प्रतापी राजा रहथि, कामाख्या कामरूप कामाख्या के अपना वश में कऽ के रखने रहथिन ओ। लेकिन जाहि दिन 16,100 राजकुमारी के कष्ट देलखिन तऽ भगवती लुप्त भऽ गेलखिन ओतऽसँ। कामाख्या जी गुवाहाटी ओकर राजधानी छलै। हमसब जखन गेल रही गुवाहाटी तऽ ओ जे इतिहास पढ़लियै ओकर, ताहिमे ओतऽ एकटा बुक छै, किताब छै, ताहिमे पूरा वृत्तांत छै ओतऽ ओतुका। तऽ भगवती ओहि दिनसँ छोड़ि देलखिन, कियाकि सुमति जाबे रहे ताबे तक संगमे रहथिन, आ जाहि दिनसँ कुमति ले ताहि दिनसँ त्याग कऽ देलखिन। तऽ भगवान जाकऽ भौमासुर के वध केलथि सपरिवार मंत्री समेत। 16,100 राजकुमारी ई जे छिया से रामावतार के राजकुमारी छिया। भगवान जखन बाली के मारलखिन तो बाली के जे दुश्मन रहे दुंदुभी नाम के राक्षस, जे राति में ललकारे ले, जे लेल सुग्रीव सने झगड़ा भऽ गेलनि बाली के, वो दुंदुभी नाम के राक्षस 16,100 राजकुमारी के बंदी बना के रखने रहे। भगवान सब लीला कऽ के वापस आबि गेला, लेकिन पता नहीं चललै। लेकिन एक दिन गरुड़ जी महाराज एलखिन भगवान से कहे के लेल जे 16,100 राजकुमारी किष्किंधा नगरी के एकटा गुफा में बंद छै। भगवान जाके मुक्त केलथि ओकरा सबके। तो कहलखिन आब हम सरकार कतऽ जेबै, अहीं स्वीकार करियौ हमरा, हम अहाँसँ बियाह करऽ चाहै छी। कहलखिन एहि अवतारमे तऽ विवाह नहि कऽ सकै छी हम, कृष्णा अवतारमे अहाँके मनोरथके पूर्ण करब। आ देवी भागवत में नर नारायण के तप भंग करे ले देवराजेंद्र 16,050 टा राजकुमारी के पठेने रहथिन अप्सरा के। ओ सब एलखिन शरण में की ले पति रूप में हमरा सौभाग्य दिया। तो कहलखिन एहि जन्म में नहीं भऽ सके, हम ब्रह्मचारी बनि के आयल छी नर नारायण, चलू कृष्ण अवतार में अहाँके मनोरथ पूर्ण कर। तो भगवान के ई सब भक्त छथिन, ई सेवा करे ले भगवान केलखिन। और यदि वास्तविक रूप में तत्व रूप से बुझिए तो 16,100 यजुर्वेद के ऋचा छथिन, जे ऋचा सब भगवान के सेवा केलखिन। प्रेम से कहियो राधे राधे। एहि तरह भगवान के विवाह भेलनि। द्वारकापुरी में सुखपूर्वक रहे तो एकटा नकली कृष्ण आबि के भगवान के धमकी देबऽ लगलै। पौंड्रक राजा पौंड्रक जे रहे ओ मेकअप कऽ ले आ कहे हम ही कृष्ण छियौ, हमर पूजा करे जाय जो। भगवान के प्रतीक लोक के मानल जा सकैए, भगवान सनक छियै मानल जा सकैए, भगवाने अहाँ छी से केना हेतै? हेतै? आब अहाँ माला पहिरेलहुँ आरती, तब ई रोज जे हम परंपरा गामो पर जाउ तऽ कहियो हमरा वएह व्यवस्था राख, हम तऽ भगवान छियै। तऽ तखन तऽ महाराज पतनो होइत नहि टाइम लगै छै महाराज। भगवान के कृपा छनि तैं भगवान मानि कऽ अहाँके सेवा भऽ रहल अइ, एकर अर्थ भगवान थोड़े भऽ जेबै महाराज। भगवान भगवान छथिन। परवश जीव सुवश भगवंता, जीव अनेक एक श्रीकंता। भगवान पौंड्रक वध कऽ देलखिन, नकली वासुदेव रहे हो तो भगवान ओकरो उद्धार केलखिन कि भगवान के हाथ से तो जे मरते से उद्धार हेतै। भगवान अपन विमान देलखिन। काशी नरेश एलखिन उनकर सहायता करे ले, भगवान उनको उद्धार कऽ देलखिन। भगवान एक दिन सुखपूर्वक रहे द्वारकापुरी में तो देवर्षि नारद बाबा एलखिन भगवान के देखे ले। देखिन कना 16,108 टा पत्नी के कना सम्हारल है छनि भगवान के, हमरा तो एकटा नहीं सम्हरल। कनी देखिए हुलकी दऽ के देखथिन सब घर में की करै छै गेट लग से। तो देखलखिन एकठाम यज्ञ करे, एकठाम हवन करे, एकठाम दान करे, एकठाम पत्नी के पढ़बैत, एकठाम चौसर खेलाइत, एकठाम बच्चा के उपदेश करैत, एकठाम देखलखिन संध्या वंदन करैत। कहलखिन सरकार धन्य छी अहाँ, अहीं अहीं टा कऽ सकै छी काज, सबके नहि समझतै। ई सबके संभव दुनिया में नहीं हेतै, ई काज अहीं टा कऽ सकै छी। प्रेम से कहियो राधे राधे। भगवान स्वागत केलखिन देवर्षि नारद बाबा। नारद बाबा कहू की हाल चाल छै समाज के? कहलखिन सरकार अहाँके पांचों पांडव अहाँके प्रतीक्षा कऽ रहल छथि। किया यौ? तऽ राजसु यज्ञ करबाक छनि, ताहि दुआरे इच्छा छनि जे राजसु यज्ञ कऽ के अहाँके सेवा करी। लेकिन समस्या छै जरासंध, जरासंध के रहैत राजसु यज्ञ क्यों नहि कऽ सकै। भगवान एलथि, पांचों पांडव चरण पर माथा झुकेलखिन। भगवान भीम और अर्जुन के लग गेला मगध और युद्धम देह, युद्ध के भिक्षा मांग के भीम के संगे 18 दिन तक युद्ध भेलनि, लेकिन जरासंध मरे ले तैयार नहीं। भगवान के तो बुझल छनि जे एकर जे जन्म भेल रहे की भेलै, तऽ जरासंध के पिताजी के एकटा महात्मा जी फल देलखिन, बच्चा नहीं होइत रहे, तऽ दूटा कनिया रहनि, काटि के एकटा आधा ओकरा देलखिन, आधा ओकरा देलखिन, आधा ओकरा पेट से जन्म लेलकै बच्चा, आधा ओकरा पेट से जन्म लेलकै, एकटा हाथ वाला इम्हर, एकटा पैर वाला इम्हर, एकटा हाथ वाला इम्हर। एहन बच्चा के के राखत? यद्यपि प्राण दुनू में रहे, जंगल में फेंक देलखिन। एकटा जरा नाम के राक्षसी ओ एलै ओकरा खाय लेल, से जे पकड़ के आब खेते ज्वाइंट केलकै कि बच्चा जी गेलै, संयुक्त भऽ गेलै संधि, ताहि दुआरे जरा संध, जरा नाम के राक्षसी के द्वारा संधि करबै के कारण, मने एक रंग मेल करबै के कारण जरासंध नाम भेलनि। आबि कऽ राजा के दऽ देलखिन, ओ बहुत रास महाराज जीव जन्तु देलखिन ओकरा खाय लए। भगवान के बुझल नहि तऽ भगवान एकटा डाब पकड़ि कऽ चीर देलखिन। भीमो चीर देलखिन, फेर ज्वाइंट भऽ गेलै। भगवान कहलखिन रुकू रुकू, एकटा इम्हर उल्टा, एकटा इम्हर। तखन ओ जरासंध के मौत भेलै। जरासंध हजारो राजा के जेल में बंद कऽ के रखने रहे बैल दै के लेल, सम्राट बने के सपना रहे। भगवान सब राजा के मुक्त केलखिन है तो राजा सब एक स्वर में आबि के भगवान लग में कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणत क्लेश नाशाय गोविंदाय नमो नमः। हे कृष्ण, हे वासुदेव, हे वसुदेव नंदन, हे गोविंद, हे हरि, हे परमात्मन, अहाँके शरण में हम छी। अहाँके वचन है जे हमर शरण में आयत तकर समस्त क्लेश के नष्ट कऽ देबै हम। हे गोविंद, अहाँके प्रणाम करै छी। तैं ई छै प्रणतक क्लेशनाशाय, एहिमे विसर्ग नहि छै। प्रणतक क्लेशनाशाय, प्रणतः नहि, प्रणत क्लेशनाशाय। जे शरण में थिन तिनकर समस्त कष्ट के दूर कऽ दै छथिन भगवान। तऽ ई जे मंत्र है बड़ा चमत्कार छै मंत्र के। केहनो कष्ट रहे अगर प्रेम भाव से कर जप करी, ध्यान करी तो भगवान मुक्त कऽ दै छथिन सब कष्ट से। सब गोटे महाराज पार्लियामेंट में समर्थन देलखिन, धर्म सम्राट भऽ गेला। युधिष्ठिर जी महाराज राजसूय यज्ञ केलथि और राजसूय यज्ञ के अवसर पर भेलै अब सबसे पहिले किनकर सम्मान कयल जाय? सहदेव कहलखिन भगवान के। भगवान के जखन पूजा होइत रहनि, महारानी द्रौपदी और युधिष्ठिर जी महाराज चरण प्रक्षालन करैत रहे तो दमघोष के बेटा शिशुपाल आबि के भगवान के गरियाबे लगले। एकर कुल खानदान कता पता नहीं, सब दिन गाय चरेलक, माखन चोरेलक, तकरा गद्दी पर बैसा देलिए। हट, सब नपुंसक है सभा में बैसल, एकर कतौ पूजा हुए? भगवान के एक सौ गैर पढ़लकै। भगवान ओकर माय के वचन देने रहथिन 100 से बेसी यदि टपते तखन हम क्षमा नहीं करबै। 100 तक लिमिट में रहत। भगवान चक्र सुदर्शन के आदेश देलखिन, काटि देलखिन गर्दन। तुरंत भगवान विमान पर बैसा के विदा केला, कियाकि वह हिरण कश्यप छथिन। एहि बेर जय एहि बेर एलखिन हँ, एहिसँ पिछला बेर रावण बनि कऽ, एहि बेर एलखिन सुषपाल बनि कऽ। भगवान उद्धार कऽ देलखिन, हुनकर प्राण पहुंच गेल भगवान के चरण में। एहि तरह भगवान सुषपाल के उद्धार केलखिन। राजसूय यज्ञ में भगवान पांडव के संग देलखिन। दिग्विजय कऽ के संपूर्ण विश्व पर शासन भऽ गेलनि हिनकर। लेकिन दुर्योधन के दिन राति नींद बंद भऽ गेलै महाराज। छल से जुआ खला के पांचों पांडव के संपत्ति छीन लेलकनि, द्रौपदी के अपमान कयल गेलनि। 12 वर्ष के वनवास, 1 वर्ष के अज्ञातवास के लेल सब गोटे चलि गेला। भगवान एहि बीच में 4टा राक्षस के उद्धार केलखिन, 5टा के। दंतवक्त्र, विदुरथ, बिलवल और शाल्व नाम के जे राक्षस रहे, एरा सबके भगवान संहार केलखिन। जे जे द्वारका में आक्रमण करे छै भगवान सबके उद्धार केलखिन। और जखन महाराज पांचों पांडव शांति दूत बना के भगवान को पठेलखिन तो दुर्योधन कहलखिन सूचिका ग्रेण दातव्यम बिना युद्धेन केशव, बिना युद्ध के सुई के नोक के बराबर जमीन नहीं दे, लेवा के तो फैसला लिया। तो जब नाश मनुज पर छाता है पहले विवेक मर जाता है, बरसों तक वन में घूम घूम बाधा विघ्नों को चूम चूम। पांडव जखन एलखिन नहीं मानलखिन दुर्योधन। भयंकर महाभारत के युद्ध जे सबके बताए संसार के सबसे भयंकर युद्ध महाराज। एक तरफ 11 अक्षोहिणी सेना दुर्योधन के, अब पांडव के 7 अक्षोहिणी सेना। लेकिन भगवान ओहि के संगे भगवान के द्वारका के नारायणी सेना जे संसार के सबसे अजय, सबसे सुरक्षित और सबसे महाराज बलशाली सेना रहे। लेकिन अर्जुन तो भगवान के मांग कर कहलखिन हमरा नारायणी सेना नहीं, हमरा नारायण चाहिए। कहलखिन हम युद्ध नहीं करब। कहलखिन सरकार हम बैसले रहबै, उतनी से काज चलि जेतै, अहाँ केवल देखैत रहबै, हमर सब काज भऽ जेतै। सरकार करते हो तुम कन्हैया, बस मेरा नाम हो रहा। महाभारत के युद्ध में विजय प्राप्त केलथि। अंत में दुर्योधन के जांग के तोड़ि देलखिन भीम और राज तिलक भेलनि धर्म सम्राट जी के। ई सब सबटा चरित्र के वर्णन कऽ के सुनेलखिन है। भगवान द्वारकापुरी में सुखपूर्वक रहैत ओहि बीच में द्वारका में भगवान के एकटा परम भक्त छथिन गुजरात में, जिनकर नाम छनि सुदामा जी। गुरुकुल में संगे संगे भगवान पढ़ने छथि। कृष्णस्यासीत सखा कश्चित् ब्राह्मणो ब्रह्मवित्तमः विरक्त इंद्रियार्थेषु प्रशांतात्मा जितेन्द्रिय। परम विरक्त छथि। विरक्त मने महाराज संसारिक मोह माया से जे पड़े छै तकरे नाम विरक्त छियै। अहाँ विरक्ते भऽ गेलहुँ और मोह नहि आगू गेल तऽ विरक्त की भेलहुँ? यदि अहाँ गृहस्थे में छी और दोसर के संपत्ति दिस दृष्टि नहीं है, मातृवत परदारेषु परद्रव्येषु लोष्टवत आत्मवत सर्वभूतेषु यह पश्यति सह पंडित। यदि अहाँ घरे में छी, संसारे में छी और अहाँ के दोसर के वस्तु के आशा नहीं है, भगवान हमरा जे प्रारब्ध वसात देलथि उतनी में जे संतोष कऽ लै छथि ओ विरक्त छथि, महात्मा छथि। भगवान के समर्पित कऽ के जे काज करै छथि ओ महात्मा छथि। भगवान के शरणापन्न जे छथि ओ महात्मा छथि। ताहि दुआरे भगवान के शरण में रहबाक चाही। सुदामा जी के प्रारब्ध बस दरिद्रता छै। जन्म जन्मांतर के लोक के रहै छै, अनेक जन्म के रहै छै लोग पाप, तऽ भगवान संचित करिमान के तऽ नष्ट कऽ दै छथिन, लेकिन प्रारब्ध कहै छथिन भोग कऽ लिअ। कियाकि प्रारब्ध यदि भगवान कहथिन नहि भोग करू तऽ फेर से आबऽ पड़ै छै व्यक्ति के। तैं देखबै जे बड़का बड़का महात्मा के अंत समय में बड कष्ट होइ छै। भीष्म पितामह के भेलनि कष्ट, पांचों पांडव गेला, देह गलि गेलनि। जिस ई संसार में लोग की लगा ले, ए बड ई पापी छलै तैं हिनका अंत समय में एते रोग धऽ लेलकै, एहन बात नहि छै। रामकृष्ण परमहंस के कैंसर भऽ गेलै। ओ कैंसर किनकर रहे? स्वामी विवेकानंद के रोग अपना पर लऽ लेलखिन। स्वामी विवेकानंद कहलखिन अहाँ जाके कहियौ ने मैया के जे ई कैंसर छोड़ा देता। तऽ कहलखिन जाहि दिन हम ई कहि देबनि ताहि दिन हमरा संगे खाय लए नहि एतथि। ताकि प्रत्येक दिन रामकृष्ण परमहंस अपना हाथ से मैया खुआबै छलखिन दक्षिणेश्वरी काली जी के। छै कि नहि? सत्य छै कि नहि? कहलखिन जे कृपा अनुग्रह हमरा भऽ रहल है, यदि एकटा ई शरीर मांगब हम, ई शरीर तऽ नश्वर छै, हमरा कोनो कष्ट नहि, जेकि सांस तक लै में, भोजन तक करे में कष्ट होइ छलनि रामकृष्ण परमहंस के। ताहि दुआरे शरीर में दुख जे छै ओ जन्म जन्मांतर के छियै, एक जन्मक नहि छियै। ओकरा सहन करू, भोग करू, भजन करू, जे एहिसँ पार हेबाक है तैं शायद लगे ई भऽ रहल है। देखना इंद्रियों के न घोड़े भगे, इन पे हरदम ये संजम के कोड़े लगे, अपने रथ को सुमारग चलाते चलो, कृष्ण गोविंद गोपाल गाते चलो, कृष्ण गोविंद गोपाल गाते चलो। आप प्रयास करू जे एहि जीवन हम गलत काज नहीं करब, कियाकि पिछला जन्मक तो भोग कहिए रहल छी, आब तो धर्म पूर्वक चलबाक है। तो सुदामा जी भगवान के भक्ति में तल्लीन रहे छथि। हिनके पत्नी सुशीला जखन बार बार हिनका से प्रार्थना केलखिन जे एक बेर कम से कम द्वारकाधीश के जाओ दर्शन करे के लेल, तो सुदामा जी विदा भला भगवान के शरण में भगवान के दर्शन करे के लेल। याचित्वा चतुरो मुष्टीन विप्राण पृथुक तंडुला चैलखंडेन तान बद्ध्वा भर्त्रे प्रादातु पायणम। चारि मुट्ठी चाउर देलखिन है जे भिन्न भिन्न अंगना से मांगि के जे आनल गेल छै, चारे मुट्ठी चारे घर मांगे के तऽ देलखिन है, ब्राह्मण के अधिकार छनि, ओहिसँ बेसी नहि छै। तऽ जे आनै छथिन स्त्री के लक्ष्मी कहल गेलै। लक्ष्मी केना बचै छै? लक्ष्मी के लेल व्यक्ति के बड़ा तपस्या त्याग करऽ पड़ै छै। संचित किछु किछु बचा के व्यक्ति के धन के रखबाक चाही विपत्ति काल के लेल। एने जे एलै तो गया नाम का लड़का गया गया सो गया का गया ही रह गया। जे एलै तकरा आमदनी अठन ही है, खर्चा रुपया। ई नहीं छै गृहस्थ जीवन के धर्म। गृहस्थ जीवन के धर्म की छियै? किछु बचा के रखियौ अतिथि के लेल, अभ्यागत के लेल, कुटुम्ब के लेल, परिवार के लेल, धर्म के लेल, धिया पुता के लेल। किछु ने किछु बचा के लोक के राखऽ पड़ै छै। ई नहि जे एलो से फूकि दै एकटा। हाँ, तऽ स्त्री वास्तविक में महामाया छथिन। स्त्री की करै छथिन तऽ चोराइयो नुकाय के किछु ने किछु बचा के राखै छथिन स्वामी के धर्म से। कियाकि देलखिन है हितोपदेश में जे पुस्तकस्तु या विद्या परहस्तगतम धनम, पुस्तके सूचया विद्या परहस्तगतम धनम, कार्यकाले समुत्पन्ने न सा विद्या न तद्धनम। पुस्तक में बड़ विद्या छै और अहाँके पढ़ले नहि है तऽ तखन अहाँके जहर भऽ जायत। अहाँके रुपैआ बड है लेकिन लग में नहीं है, किछु बचा के नहीं राखल है नुका चोरा के, तो विपत्ति काल में थोड़े दौड़बै बैंक एटीएम लग में। पहिले हम देखे देखा तऽ कनि ओछाइन पर में कोनो कोन में हेतै राखल कतौ, सिरक तर में देखा, तोसक तर में देखा, कम्बल के तर में हेतै कतौ राखल, देखी तऽ बोरकी में राखल हेतै, देखी तऽ कनि आलमीरा में देखी कनि, जगह जगह पर रहै छै स्टॉक राखल। हमसब बच्चा में चोर छलियै तो सब जगह देखल रहै छलै कतऽ पाइ राखल जेतै, चाउर वाला डिब्बा में, चीनी वाला डिब्बा में, गहूम वाला डिब्बा में। प्रेम से कहियो राधे राधे। राधे राधे। नाम जे रहे तकर गुण अनुरूप गुण छले है। प्रेम से कहियो राधे राधे। के कतऽ राखि लेत हुनका के पाइ। ठीक तहिना महाराज सुदामा जी के धर्म पत्नी सुशीला महारानी ओ 4 मुट्ठी चाउर में से कनि कनि के नुका के राखि लै छथिन जे कहीं हमर स्वामी के भूख लगतनि तऽ, यदि बच्चा के भूख लगतै तऽ ओ जे बचा बचा के रखने छथिन से 4 मुट्ठी रहनि भगवान के लेल दऽ देलखिन। हमर हमर श्याम सुंदर कन्हैया बुझि जथिन जे भौजी जे हमर 4 मुट्ठी चाउर पठेलथि तऽ से किया पठेलथि। सुदामा जी के मंजूर नहीं छनि हम जाय भगवान के अपन ई दशा देखेबै ना, ई दशा देख के हुनका कष्ट हेतनि, हम नहीं जायब। लेकिन सुशीला के बार बार निवेदन केला पर में सुदामा जी द्वारकापुरी पहुंचला और जखन पता चलनि भगवान के शीश पगान झगा तन में नहीं जाने को आही बसे के ही ग्रामा, धोती फटी सिलटी दुपटी अरु पाय उपानह को नहीं सामा। एहन गरीब ब्राह्मण द्वार पर ठार छनि जिनका सामर्थ्य नहीं छनि खराम के, सामर्थ्य नहीं छनि पगड़ी के, सामर्थ्य नहीं छनि दुपट्टा के, धोती फाटल छनि। हे नाथ द्वार खड़ो द्विज दुर्बल एक, रहियो चकिसो वसुधा भी रामा, पूछत दीन दयाल कुधाम, बतावत आपन नाम सुदामा, बतावत आपन नाम सुदामा, बतावत आपन नाम सुदामा। हे हे करुणा वरुणालय, हे द्वारकाधीश सरकार, द्वार पर में सुदामा नाम के ब्राह्मण ठाढ़ छथि। भगवान के जखन पता चलनि तो भगवान दौड़ गेलखिन सीधे। आने भगवान रथ पर बैसला, ने गरुड़ के पीठ पर बैसला, ने खराम पहिर लैत, जहिना भक्त तहिना बिना दुपट्टा के भगवान दौड़ गेला। देखा द्वार सुदामहियावा आहो सिया राम। देखा द्वार सुदामहियावा आहो सिया राम। अति अनुराग हृदय तब छावा आहो सिया राम। अति अनुराग हृदय तब छावा आहो सिया राम। एहन करुणा निधान एहि जगत में के हेतै जे भगवान के एहन चरण कमल कोमल छनि। पद्म पुराण में कहै छथिन व्यास भगवान कि वैकुंठ में चलै छथि तऽ भगवान के लेल कमल के रास्ता तैयार कयल जाइ छनि, कमल के फूल से सजायल जाइ छनि। कमल से कोमल फूल कोनो नहि दुनिया में छै। यदि अहाँ सुइया फेंक देबै तऽ आर पार भऽ जेतै कमल पर। ओहि पर चलै काल में भगवान ऐंच ऐंच के चलैत रहै छथि, किया तऽ भगवान के गौरैत रहै छनि कमल के फूल। एतेक कोमल भगवान छथि, अति कोमल कृपालु रघुराया। आयो भगवान ओ कंटक रास्ता पर दौड़ रहल छथि, सुदामा जी के भरि पाँच पकड़ के भगवान अनलखिन। सादर लाय पलंग बैठावा, पग पखाड़ी जल शीस चढ़ावा, ऐसे बिहाल विवायन से पुनि कंटक जाल लगे पुनि जोए, हाय महा दुख पायो सखा, तुम आए इतेन किते दिन खोए। हे सुदामा जी, एते दिन कतऽ रही अहाँके? एतेक जीवन में कष्ट भऽ गेल, अहाँ एको बेर हमरा लगमे नहि आयल। पानी परात को हाथ छुओ नहीं, नैनन के जल से पग धोए, नैनन के जल से पग धोए। भगवान गंगाजल लऽ कऽ नहि, अपन आँखिक नोर से भगवान सुदामा जी के चरण के धोलत। एहन भगवान कृपालु छै, दयालु छै। एहन कोमल, कृपालु, दयालु भगवान के त्याग कऽ के यदि दुनिया में कतौ भटकब तऽ सोचियो भटकते रहि जायब। तैं भगवान एहन भगवान के पकड़ि लिअ कि भगवान अपना भगत के लेल सर्वस्व लुटबै लए तैयार छथिन। हृदय के आंगन के खोलि दै छथिन अपना भक्त के लेल, चाहे ओ गरीब हो, धनिक हो, चाहे ओ पापी हो, चाहे धर्मात्मा हो, भेद नहीं करै छथिन हो, चाहे ऊंच हो, चाहे नीच हो, चाहे ब्राह्मण हो, चाहे शूद्र हो, अंत्यज हो, भगवान के दरबार में भेद नहीं छै। भगवान सबके हृदय से लगबै छै। जो गति जोग विराग जतन करी नहीं पावत मुनि ज्ञानी, सो गति देत गीत सबरी को, प्रभु ने बहुत जिए जान, ऐसो को उदार जगमा। सुदामा जी के सब दरिद्रता के भगवान ल लेलखिन, कियाकि भगवान लग में जाइते सब दुख दरिद्र दूर भ जाइ छै। और जेहन द्वारकापुरी, ओहिसँ भव्य विशाल सुशीला महारानी लगमे गेलखिन विश्वकर्मा जी। टेंडर पास छै, माता जी कनि घरमे जे निका निका सामान वएह से निकालि लिअ। कहलखिन किछु नहि छै घरमे, घरमे केवल 4टा बच्चा छै, हम दुनू प्राणी रहै छी और किछु नहि छै। आइ जे कपड़ा पहिरै छियै से रातिमे की करै छलखिन तऽ खोलि कऽ धो दै छलखिन रातिमे सुतै काल, वएह भोरमे जखन सुखाय तखन फेर पहिरै छलखिन हेँ। एहन दशा रहे, लेकिन भक्ति नहि त्याग केलखिन, भगवान पर से विश्वास नहि टूटलनि हुनकर। तऽ विश्वकर्मा जी के जखन दया लगलनि, कहलखिन तहन बना दै छी घर। कहलखिन नहि, हमर घर बना देब ताहिसँ अहाँके प्रभुता नहि बढ़त। यदि बनेबै तऽ पूरा गामक लोकके बना दियौ, सभक बना दियौ। ओहि बीचमे जखन हमर घर बनेबै तऽ हमरा नीक लागत, कियाकि जे आंगन से हमर घर एते दिन चलल हन, हम केवल अपने टा लए सोचबै तऽ ई बड़ा कृपणता हेतै, ई दुष्टता हेतै, शठता हेतै। एहन विशाल मन वाला स्त्री भारतवर्ष में जन्म लै छथिन, तैं ओ स्त्री के कोख से नारायण के जन्म लेबऽ पड़ै छै, और केवल भारतवर्ष के स्त्री के कोख से भगवान जन्म लै छै, और दोसर ऑस्ट्रेलिया इंग्लैंड के स्त्री के कोख से नहि। भारत के स्त्री एहन श्रेष्ठ होइ छथिन। भगवान द्वारकापुरी से श्रेष्ठ पुरी के निर्माण, सुदामापुरी के निर्माण कऽ देलखिन हँ। भगवान भौजी के देल ओ चौर खेलैत हँ प्रेम से। भगवान कहै छथिन, हे सुदामा जी, प्रेम से अगर एकटा दाना कियो दिया तो स्वीकार है, पत्रम पुष्पम फलम तो यम यो में भक्त्या प्रयच्छति। सुखपूर्वक रात्रि विश्राम, प्रात बने विदा भेलखिन। आबे काल में किछु नहि देलखिन भगवान। एतऽ अयला तऽ देखलखिन सुदामापुरी के निर्माण, तऽ सुदामा जी पैर पर खसि पड़लथि जे हमर परीक्षा लै दुआरे हमरा नहि किछु देलनि, जे सुदामा जी किछु तऽ बाजय। किछु तऽ नहि छै ने यौ, कनि मिठाइए दऽ देबै, कनि कनि रति फले दऽ देबै, कनि कनि रति गहूँमे कनि दऽ देबै। चर्चो कऽ दै छै किछु ने किछु लाते, यदि जरूरी रहै छै लोकके तऽ कनि कपड़ाके दिक्कत छै, कनि जेबै रस्तामे कपड़ा किनबै तऽ ओहो लाते लोक। लेकिन भगवान से किछु नहि मंगलखिन। तो बिन मांगे मोती मिले, मांगे मिले न भीख। आब अहाँ सोचियो जे हम जे रोज रोज जाके जे मंदिर में भगवान से मांगे छियनि, बंद कऽ देबै कि नहि कऽ देबै? यदि नहि मंगबनि तऽ जे अहाँके जीवन में लिखल है ताहिसँ बेसी भगवान देता। मंगबै तऽ ओतनी भेटत। नौकर यदि सब मालिक कनि दरमाहा दियौ जल्दी से, भऽ गेलै बेर, लऽ जेबै, बेसी मांग चांग करे वाला के ओतनी भेटै छै। आ जे निश्चिंत कऽ देलक मालिक, ठीक छै, देबे करथिन ने भाय, अपने देथिन। मालिक बुझै छै सहिष्णु छियै, 25-50 बेसी लगा कऽ मालिक दै छथिन, दै छथिन कि नहि? संसारक जहन परिपाटी ई छै, हुनकर परिपाटी केहन हेतनि से सोचियौ, विचार करियौ। ताहि दुआरे भगवान से बस एतनी जा के हम सरकार, हमरा लेल अहाँ से बेसी के बुझते नीक? हमरा लेल जे नीक हेतै से अहाँ करबै, बस भऽ गेलै, एहिसँ आगू किछु नहि। देखियौ ताहिके बाद चमत्कार, भगवान आगू द्वारकापुरी में महात्मा सबके बजा कऽ समय पूर्ण भऽ गेलनि भगवान के। प्रत्येक पत्नी के कोख से 10-10 टा पुत्र के प्रकट केलखिन हँ। 3,88,00,000 तऽ केवल मास्टर साहब रहे द्वारकापुरी में। अब अंदाज लगा लियौ धिया पुता कतेक रहे। राजा नृग के उद्धार केलखिन, गिरगिट बनि कऽ पड़ल रहथि। अनेक वृत्तांत। द्वारकापुरी में ब्राह्मण के बच्चा मरि जाइ छलनि हँ, अर्जुन के अभिमान रहे, अभिमान के तोड़े लए भगवान ओ बच्चा के आनि कऽ देखा देलखिन हँ। देवकी मैया के बच्चा सब जे मरि गेल रहथिन हुनको सेहनता रहनि, ओकरा आनि कऽ दऽ देलखिन, दूध पी कऽ सब चलि गेलखिन हँ। राजा बलि लगमे रहथिन, वसुदेव जी यज्ञ केलथि हँ। ओहि यज्ञ के अवसर पर नारद बाबा एलखिन हँ, कहलखिन सरकार हमर कल्याण केना हेतै से कहू। जे संवाद नवजोगीश्वर संवाद छै, 9टा जोगी राजा निमि के जे कथा सुनेलखिन हँ वएह कथा सुनेलखिन हँ। भगवान महात्मा सबके बजा कऽ द्वारकापुरी के यदुवंशी के श्राप दिया के, कियाकि सबके लऽ के जबाक छनि भगवान के, ब्राह्मणे के कहला पर महात्मा के कहला पर भगवान आबै छथि, हुनके आदेश पर जाइ छथि। श्राप से सब गोटे जहन श्रापित भेलखिन हँ तऽ सब गोटे कलह भेलनि, युद्ध में मारल गेलथि सब। भगवान के जायके अवसर भेलनि हँ। भगवान उद्धव जी के और मैत्री जी के भागवत के ज्ञान देलखिन हँ, जाहिमे अवधूत उपाख्यान में 24टा गुरु के जे कथा यदु जी महाराज के दत्तात्रेय जी देलखिन हँ, जे धरती से शिक्षा प्राप्त करै छी, सूर्य से शिक्षा प्राप्त करै छी, चंद्रमा से, जल से, अग्नि से, अजगर से, हवा से, कबूतर से, बालक से, कुमारि लड़की से, बाण बनबै वाला से, मौत मधुमक्खी से, भौरा से, हिरन से, हाथी से, ई हरेक प्राणी से हम अहाँ शिक्षा जीवन में लऽ सकै छी। सुधरे वाला लोक के लेल कतौ से शिक्षा लऽ लेते, जकरा नहीं सुधरबाक छै सातो दिन में नहीं सुधरते। प्रेम से कहियो राधे राधे। न हम बदलेंगे न युग बदलेगा, न हम सुधरेंगे न युग सुधरेगा। आ जकरा विचार छै ओ एक दिन में सुधरि जाइ छै, एक वाणी पर सुधरि जाइ छै। जे निश्चय कऽ लेतै महाराज जे हमरा सुधरबाक है, ओ सुधार भऽ जाइ छै। तैं निश्चय करऽ पड़त जे हमरा सुधार करबाक है, भगवान के भक्ति करबाक है। तऽ एहि तरहे अनेक कथा, काल जोग, कर्म जोग, प्रलय जोग, भक्ति जोग, सत्संग जोग, क्रिया योग, कलयुग में केहन लोक सब हेतै से सब कथा पूरा सुनेलखिन हेँ। अनेक चरित्र सुनेलखिन हेँ सुखदेव जी महाराज राजा परीक्षित के। मन गदगद छनि, सरकार आइ हम तृप्त भऽ गेल, हमर उद्धार भऽ गेल, हम परम गति के प्राप्त कऽ लेलहुँ। परीक्षित जी अपना मुंह से कहलखिन। सुखदेव जी कहलखिन तहन सावधान भऽ जाउ, तक्षक नाग आबि गेल छै, जाबे हम बैसल रहब ताबे अहाँके ओ नहि डसि सकै छै, तैं आब हमरा देबै आदेश। आरती केलखिन, पूजा केलखिन, परिक्रमा केलखिन, सुखदेव जी सहित समस्त मुनि महात्मा चलि गेलखिन। तऽ तक्षक नाग के की भेटलनि? खाली डिब्बा, खाली डिब्बा, खाली बोतल ले लो मेरे यार, खाली से मत नफरत करना, खाली सब संसार। ई की छियै? डिब्बा छियै महाराज, ई तऽ निकलि गेलै। हैं काहे माया में भुलायल बाड़त तोता हो, ई खोता छोड़ के जाए के पड़ी। सगरो स्वार्थ खातिर निमन बाउर होता हो, ई खोता छोड़ के जाए के पड़ी। ई जे तोता छे भीतर में बैसल आत्मा, नयनम छिंदंति शस्त्राणि नयनम दहति पावक, करोड़ों यदि तक्षक नाग आबि जता तो प्राण के आत्मा के मारे के सामर्थ्य नहीं छै, जमराजो के मारे के सामर्थ्य नहीं छै। ई आत्मा अजर और अमर छै। परीक्षित के परम गति के प्राप्ति भेलनि। सूत जी महाराज कहै छथिन सौनक जी से, एहि जीवन के एहि भवसागर से पार होय के लेल केवल यदि व्यक्ति भगवान के नाम कीर्तन कऽ लिया तो उद्धार छै। सतयुग में ध्यान के द्वारा जीव के लोग भगवान के प्राप्त करै छलखिन हेँ, त्रेता में यज्ञ के द्वारा, द्वापर में पूजा के द्वारा, लेकिन कलयुग, कलयुग केवल नाम आधारा, कलयुग केवल नाम आधारा, सुमिरे सुमिरे नर उतर पारा, कलयुग केवल हरि गुण गाहा, हरि गुण गाहा, गावत नर पावन भव थाहा, गावत नर पावन नहीं कलि करमण भगति विवेकु, नहीं कलि करमण भगति विवेकु, राम नाम अवलंबन एक, राम नाम अवलंबन एक। जुग जोग न यज्ञ न ज्ञाना। कलयुग जोग न यज्ञ न ज्ञाना। एक आधार राम गुण गाना। एक आधार राम गुण। चहु जुग चहु श्रुति नाम प्रभाव। चहु जुग चहु श्रुति नाम। कलि विशेष नहीं आन उपाओ। कलि विशेष नहीं आन उपाओ। कलो केशव कीर्तनाथ। कलयुग में केवल कीर्तन से जीव के उद्धार भऽ जाइ छै। एतेक महाराज भाग्य छै। सतयुग में 1000 वर्ष, त्रेता में 100 वर्ष, द्वापर में 10 वर्ष और कलयुग में एक दिन अगर बैसा, जीरो हटबे चलियो, 1000 वर्ष से जीरो हटा दियो, एकटा 100 वर्ष, ओहि पर से जीरो हटा दियो, 10 भेलै, ओहि पर से जीरो हटा दियो, एक दिन। कलयुग में एक दिन अगर 24 घंटा महाराज जी मुखिया जी अगर केओ अष्टयाम कीर्तन कऽ लेत, ओतनी में ओकर उद्धार छै। तऽ आब कहबै तहन एके दिन में उद्धार छै, तहन भरि जीवन किया? जीवन में तऽ 1 लाख रुपया से काज भऽ जाइ छै, तखन किया करोड़ चाही, किया अरब चाही? ककरा नहि इच्छा होइ छै हमरा जीवन में सम्पत्ति बढ़े? 10 कट्ठा तऽ जीवन हमर बीत जायत, किया बीघा चाही? 10टा कपड़ा में, 7टा कपड़ा में सप्ताह तऽ बीत जायत, लेकिन किया 7 दिन में चाहै छी दुनू टाइम, दू दू टाइम अलग अलग कपड़ा पहिरी हम? तऽ जखन दुनिया के व्यक्ति संसारक संपत्ति के बटोरे में नहि एकोरती संकोच करै छथि, तऽ भगवानक नाम एहि दुआरे हम जप कऽ रहल छी, जन्म जन्मांतर से आबि रहल छी ने महाराज। प्रेम से कहियो राधे राधे। जन्म जन्मांतर के लेखा जोखा आवा देखियो, भगवान से शपथ खा के आयल छी जे हम अहाँके श्वास श्वास पर अहाँके नाम लेब। की खा के आयल छी? श्वास श्वास पर अहाँके नाम लेब, लेकिन नाम नहि लेल होइए। तऽ साँस कतेक लै छी 24 घंटामे? तऽ 21,600 बेर। तऽ 21,600 बेर तऽ हमर कर्तव्य है जे भगवानक नाम ली, गिनती कऽ के। एक दिन में भेल 21,600 बेर भगवान के नाम लेने। यदि 365 दिन अहाँ नहीं भगवान के नाम लेलियन तऽ कतेक कर्जा भऽ गेल? तऽ 78,84,000 एतेक कर्जा एक सालक भऽ गेल। बात बुझि रहल छियै? कते? 78,84,000। ई 365 दिन के गणना भेल। और यदि मानि लिअ हमर उम्र भऽ गेल 30 साल, 25 साल या 35 साल, यदि 35 साल अहाँ भजन नहि केलियै, बुढ़ारी अवस्था छोड़ू, अखन 35 साल के गणना कऽ दै छियै हम। 35 साल के यदि अहाँ जोड़ि दियौ, 300 अहाँ ई गणना कऽ दियौ, तऽ कतेक नाम अहाँके कर्जा अइ? 27 करोड़ 59 लाख 40 हजार भगवानक नामके कर्जा अहाँके भऽ गेल, जे अहाँके चुकबऽ पड़त एक ने एक जन्म। आ ताहिमे यदि केओ बूढ़ भऽ गेलै आ दाँत टूटि गेलै आ तैयो भजन नहि कऽ रहल छै, आँखि आनर भऽ गेलै, ठेहुनमे बातरस पकड़ि लेलकै, कान बहिर भऽ गेलै, दादीमाँ कहीं ने, नहि कहबो, नहि कहबो। हम देखल बात कहै छियै। हमर जो परिवार में एकटा दादी माँ छथिन, हुनका तबियत खराब भेलनि। दीदी माँ, दीदी मैया, हुनका बेटा सब उठा उठा के अनलखिन। अब सब हुनका पाछू आ ओ बजैत रहथिन सब चीज बढ़िया। तऽ दीदी मैया कहथुन ने राधे राधे, नहि कनिया आब नहि, नहि कनिया आब नहि, एतेक कहल होइन हुनका। और हमर सबके बाबा एस डी ओ साहब रहथिन, गत कऽ गेलखिन एस डी ओ साहब। हुनकर अपन बहिन विजय गाममे, हम बाबूजी कोरोना टाइममे हुनकर मौत भेलनि। ओहिमे गरुड़ पुराण कहै लए केओ पंडित तैयारे नहि भेलखिन। कोरोनामे के निकलत? हमर बाबूजी सबठामसँ तऽ गछि के आबि जाइ छथिन। तखन ओ कोरोना टाइममे जाय गरुड़ पुराण करै लए, समिया चौक पर पुलिस भेटा, कहे अखनो अहाँके जे छै से घुरघुरिया नहि बंद है। कहलियै की करबै सरकार, एना एना जाय पड़ै छै तऽ कनि सतर्क भऽ के जायब। डेग डेग पर नारायणपुर चौक पर पुलिस ठाढ़ सबठाम, तैयो जाय पड़ै छलै कथा करै लए। हुनका जे देखै लए हमसब गेल रहियनि तऽ मरै कालमे हुनका मुँह से सीताराम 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 निकलैत रहै। और बेटी दुनू बैसल लगमे, सुंदरकांड सुनेने चलि जाइत, ऑक्सीजन लागल मुँहमे, आ ओ सीताराम सीताराम जे कहथिन से गुर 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 करऽ लगे ओहिमे। हुनका मुँहसँ हम सुनल बात, हम देखल बात कहि रहल छी, मरे कालमे हुनका मुँहसँ भगवानक नाम निकलैत रहनि। ई जन्म जन्मांतर के जे पुण्य छै से अंत समय में उपस्थित होइ छै। अगर नहीं बचपन से अभ्यास करबे तो मरे काल में यह कभी आब नहीं, बड्ड कहलिए आब नहीं। ताहि दुआरे एतेक कर्जा है तो कर्जा केना चुकतै, तकर देखियौ उपाय कहि रहल छी अहाँके। 21,600 बेर अहाँ कर्जा एक दिन का मात्र 1 घंटा अगर अहाँ नाम जप करबै, राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे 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 श्याम राधे श्याम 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 राधे राधे, कतेक अक्षर भेलै? राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे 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 श्याम राधे श्याम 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 राधे राधे, 16 अक्षर भेलै। माने 16 बेर भगवान के नाम भऽ गेलनि एक दाना में। ओकरा अहाँ गुणा कऽ दियौ, एक माला 1600 भऽ गेलै। 16 माला करबै तऽ 25,000 से बेसी भऽ गेलै। 16 माला जप करे में 1 घंटा लगै छै। अहाँ 1 घंटा भगवान के टाइम नहीं देबै, 24 घंटा में 1 घंटा अहाँ समय नहीं देबै तो भगवान अहाँ लए समय देता। आ जकरा 23 घंटा दऽ रहल छी ओ समय देत अहाँके? जायत क्यों अहाँ संगे नरक? अहाँके साथी मारि खायत जमराज के जमदूत के हाथ से जो मारै छै, ततारि दै छै अहाँके, आयत क्यों? 1 घंटा टाइम निकालियो। 1 घंटा की है, हमरा जखन समय बचत तखन हम भगवान के नाम जप करब। यदि नाम जप करबे तो सबटा कर्जा मुक्त भऽ जायत। तऽ यदि 1 लाख के जप करी, नियम करी जे हम 4 16, जे कि महात्मा सब छथिन ने, तब बैसल 4 16 करे वाला महात्मा सब, 4 16 करे वाला महात्मा सब छथि बैसल, तऽ यदि 4 16 एक दिन कऽ लेलिए तऽ 8 साल अगर जप करिए अहाँ तो 35 साल के जे कर्जा है से 8 साल में मुक्त भऽ जात अहाँके, छूटि जायत। 8 साल में कतेक हेतै? तऽ कहलखिन 3 करोड़ 65 लाख आदमी के। आहा, यदि 1 लाख के डेली जप करथिन महाराज तो 1 साल में हुनका भऽ जेतनि 3 करोड़ 65 लाख। 1 लाख के नित्य यदि जप करबनि भगवान के तो मुश्किल से 3 घंटा लागत। अगर जप करबै तो अहाँ 24 घंटा में 3 घंटा निकालि लिअ तो 1 साल में 3 करोड़ 65 लाख। आ ये तऽ अहाँके 27 करोड़ 59 लाख पर 40,000 अहाँ कर्जा है, 8 साल में भऽ जेतै, ओहिसँ बेसी भऽ जेतै महाराज। नहि करबै तऽ जीवन चक्र गड़बड़ा जायत। तैं भगवान के नाम जब करबाक छै, भागवत कथा के तात्पर्य इएह छियै जे आबि कऽ प्रसाद लऽ लिअ, एक बेर के नहि साथी 3 बेर लऽ लिअ, रमझौआ करैत चलि जाउ, अपन चप्पल छोड़ि दियौ, दोसर के चप्पल पहिर के चलि जाउ। एहिके लेल कथा नहि छै। अइयो हाथ में दियौ आ अइयो हाथ में दियौ, ताहिके लेल से हेतै तऽ अहाँके जजमान गामो पर पठा सकै छै। ई कथा एहि दुआरे छै जे भगवान के नाम जप करे के संकल्प कऽ के जबाक है जे आब हमरा एहिसँ नियम करब जे हम अधिक से अधिक भगवान के नाम जप। जे प्रिय छथि अहाँके, हरे कृष्ण प्रिय छथि, हरे कृष्ण जप करू, सीताराम प्रिय छथि, सीता। एहिमे इहो नहि छै जे इएह टा करऽ पड़त। एतऽ ऑप्शन देखियौ कतेक भगवान देने छथिन। भारत वर्ष में, भारतीय संस्कृति में ई नहि छै बोझ जे इएह करऽ पड़तौ तोरा ना। एहिके लेल कंठिए बान्हऽ पड़त सेहो जरूरी नहि छै। एहिके लेल रुद्राक्ष पहिरैए पड़त हमरा, जरूरी नहि छै। भगवान के नाम से प्रेम कऽ लिअ। राजू कथा के तऽ विश्राम दै छियै। अहाँ सबके बड़ कष्ट देलहुँ, कभी बड़ प्रवचन सुना रहल छै। एहि 7 दिन तक जे अहाँ सबके कष्ट पहुँचल हुए ताहिके लेल सब गोटे क्षमा करबै। अपने समाजके धिया पुता छियै तऽ आशीर्वाद दियौ सब गोटे कि अहिना भागवत कथाके प्रचार प्रसारमे हमसब सदैव लागल रही। इएह काज भगवान देलखिन हेँ। सदैव अहाँ सब अपन वरद हस्त कृपा करुणा एहि बच्चा पर और एहि टीम पर बरसेने रहबै। श्रीमान मुखिया जी छथि उपस्थित और अपना मुखारबिंद से किछु विशेष बात सेहो सब गोटे के देतैत और 2 बेर नाम कीर्तन करैत और अंतिम श्लोक सब गोटे कनि पहिले उच्चारण कऽ ली। जे जतऽ छी अपन अपन हाथ के जोड़ि लिअ एना कऽ और हाथ जोड़ि कऽ अंतिम श्लोक सब गोटे उच्चारण करी। भागवत के एकटा श्लोक में जतेक अक्षर छै ओतेक अश्वमेध यज्ञ के पुण्य प्राप्त भऽ जाइ छै एकटा श्लोक उच्चारण केलासँ। और अहाँ सब तऽ 18,000 श्लोक, 335 अध्याय, जिनका नाम से संकल्प होइ छनि ओ सुनै छथिन, जिनका नाम से डिपोजिट भऽ जेतनि अहाँ खाता में ट्रांसफर भऽ गेल, सबसे तेज सबसे रफ्तार सीधे। और हाथ जोड़ के नाम संकीर्तनम यस्य, नाम संकीर्तनम यस्य, सर्व पाप प्रणाशनम, सर्व पाप प्रणाशनम, प्रणामो दुःख शमनः, प्रणामो दुःख शमनः, तं नमामि हरिं परम। तं नमामि हरिं परम। राधे कृष्ण राधे कृष्ण राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे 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 श्याम राधे श्याम राधे श्याम राधे श्याम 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 राधे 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 राधे। जय जय श्री राधे। श्याम नाम महाराज की जय। श्री गुरुदेव भगवान की, भागवत भगवान की, श्री व्यास भगवान की, श्री सुखदेव भगवान की, श्री परीक्षित जी महाराज की। हर हर महादेव। जय जय श्री राधे। श्याम नाम महाराज की जय। आजु कथा के दे विश्राम। सब गोटे के बहुत बहुत धन्यवाद, एतेक समय दिलिए। एक बेर सब गोटे यजमान परिवार के लेल ताली बजा के आशीर्वाद दियौन। एतेक सुंदर सन आयोजन केलथि। एहिसँ पूर्व श्री परम आदरणीय श्री ललन बाबू के द्वार पर हम सब आयल रही अहाँ सबके सेवा करे के लेल। एक बेर दोसर बेर हमरा सबके अवसर प्राप्त भेलै और अहाँ सबके आशीर्वाद रहतै तऽ जते बेर बजेबै ततेक बेर अहाँ सबके सेवा में उपस्थित रहब। चाहे वो राम कथा हो, देवी भागवत हो, शिव महापुराण हो, चाहे श्रीमद् भागवत हो, अपन गुरुदेव भगवान के कृपा करुणा से हुनकर देल एहिमे हमर कोनो बुधियारीपना नहि, कोनो बुद्धिमत्ता नहि, कोनो विद्वता नहि, सबटा गुरुदेव भगवान के देल कृपा करुणा छियनि। परम पूज्य पिताजी के देल सबटा आशीर्वाद छियनि, माताजी के आशीर्वाद छियनि, जाहिके कारण हमसब सबठाम जाइ छी। तऽ एतेक सुन्दर सन टीम के संग, सुन्दर साउंड के संग हमसब जाइ छी सबठाम, जतऽ जतऽ कथा होइ छै। जिनकर जे व्यवस्था छनि ओहि अनुरूप रहै छै। जिनकर बेसी तऽ बेसी, कम तऽ कम, एहन भाव नहि छै जे तैं प्रेम से कहियो राधे राधे। बाकी आगू हमर सबके गार्जियन स्वरूप मुखिया जी अहाँ सब किछु कहतथि। कनिक बेर हिनका लेल ताली बजा कऽ सब गोटे स्वागत करियौ। कथाके आइ विश्राम भेल तऽ वाणी ने एकटा समदाउन, समदाउन एगो की हरजा नहि ने? जी जी जरूर। हाँ। एहन पवित्र भूमि मिथिला नगरी, हे मिथिला नगरी, हम रातु कहाँ लेने जाइ छै रे कहरिया, हम रातु कहाँ लेने जाइ छै रे कहरिया, हे एहन पवित्र भूमि, एहन हो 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 बाबा मोरा देलनी, बाबा मोरा देलनी, सब रंग आभरण, सब रंग आभरण, भैया मोरा देलनी धेनु गाय रे कहरिया, भैया मोरा देलनी धेनु गाय रे कहरिया। मरबा पर बैसल, मरबा पर बैसल, भैया कनै छै, हे भैया कनै छै, हुकरै बछरू धेनु गाय रे कहरिया, हुकरै बछरू धेनु गाय रे कहरिया। हो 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 बाबा के पोखरिया में, बाबा के पोखरिया में, एहन सुंदर पनिया, एहन सुंदर पनिया, एक चूरू पनिया याद रे कहरिया, एक चूरू कनिया याद रे कहरिया। हिली लीहा मिली लीहा, हिली लीहा मिली लीहा, सखी है सहेलिया, है सखी है सहेलिया, अब के मिलन बड़ी दूर रे कहरिया, अब के मिलन बड़ी दूर रे कहरिया। हिली मिली हिली मिली सखी है सहेलिया, है सखी है सहेलिया, अब के मिलन बड़ी दूर रे कहरिया, अब के मिलन बड़ी दूर रे कहरिया। हे न पवित्र भूमि, न पवित्र भूमि मिथिला नगरिया, हे मिथिला नगरिया, अब के मिलन बड़ी दूर रे कहरिया, अब के मिलन बड़ी दूर रे कहरिया, अब के मिलन बड़ी दूर रे कहरिया। बहुत बहुत धन्यवाद मुखिया जी। अहाँ सबके तऽ स्वर सुनैके लेल हमसब लालायित रहै छी। ई अवसर हमरा सबके टटुआरमे भेटैत रहैए और कईक बेर शिवरात्रि पूजाके माध्यमसँ, जन्माष्टमी पूजाके माध्यमसँ अहाँ सबके सेवा करैके अवसर प्राप्त होइए। आओ सब गोटे आरती कऽ लै छी फटाफट। और बीच में कनी रास्ता जेना जे जे जगह पर कैमरा छै ओहि बीच से रास्ता बना दियौ। बीच से माता बहिन सबसे आग्रह करबनि कि दू भाग भऽ जाउ। जेना जमुना महारानी दू भाग भेलखिन, बसदेव जी टपि गेलथि, तहिना अहूँ सब रास्ता दऽ दियौ जे पाछूमे जे हमर सबके गार्जियन सब बैसल छथि और ओ सब जे प्रणाम करै लए एतथि एतऽ तक, तऽ बिना अहाँ सबके कहने बीचमे दू भाग कऽ दियौ। बेसी नहि कहऽ पड़े, रास्ता बना दियौ। सब गोटे पाछूमे छथिन बैसल। आरती कुंज बिहारी की, श्री गिरधर कृष्ण मुरारी की। आरती कुंज बिहारी की, श्री गिरधर कृष्ण मुरारी। आरती कुंज बिहारी की, श्री गिरधर कृष्ण मुरारी। आरती कुंज बिहारी, बीच में रास्ता दे दियो। गिरधर कृष्ण मुरारी। गले में बैजंती माला, गले में बैजंती माला, गले में बैजंती माला, गले में बैजंती माला, बजावे मुरली मधुर बाला, बजावे मुरली मधुर बाला, श्रवण में कुंडल झलकाला, श्रवण में कुंडल झलकाला, नंद के आनंद नंद लाला, नंद के आनंद नंद लाला, ललित छवि चंदू जियारी के, श्री गिरधर कृष्ण मुरारी। आरती कुंज बिहारी की, गिरधर कृष्ण मुरारी। चमकती उज्जवल तट रेणु, चमकती उज्ज्वल तट रेणु, बाज रही वृंदावन बेनु, बाज रही वृंदावन बेनु, चहु दिस गोप ग्वाल धेनु, चहु दिस गोप ग्वाल धेनु, हसत मृदु मंद चांदनी।